पद वंदन किए नाश विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास। जन्म जन्म मही दीजियो श्री युगल चरण को। लाख बार हरि हरि कहे, एक बार हरिदास। सदा प्रसन्न श्री लाडली, देहि विपिन को बास। बंदो गुरुपद कंज, कृपा सिंधु नर रूप हरि। महामोह तम पुंज, जासु बचन रवि करण करा। वर्णानामर्थ संघानाम रसानाम छंदसामपि, मंगलानाम च कर्तारो वंदे वाणी गुणानाम। भवानी शंकरो वंदे, श्रद्धा विश्वास रूपिणो। याभ्यां बिना न पश्यन्ति सिद्धा स्वान्तस्तमीश्वरम्। वंदे बोधमयं नित्यं गुरुं शङ्कररूपिणं, यमाश्रितो ह्यवक्रोऽपि चन्द्रः सर्वत्र वन्दते। श्रीरामं रामानुजं, सीतां भरतं भरतानुजं, सुग्रीवं वायुषूणुं च प्रणमामि पुनः पुनः। लोकाभिरामं रणरङ्गधीरं, राजीवनेत्रं रघुवंशनाथं, कारुण्यरूपं करुणाकरन्तं, श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। सिय राम मैं सब जग जानी, करहूँ प्रणाम जोरी जोरी। बंदो श्री तुलसी के चरण, जिनकी हो जग काज। कलि समुद्र बौड़त लखेऊं, प्रगटेऊं सप्त जहाज। सीताराम जय सीताराम, सीताराम जय सीताराम, सीताराम जय सीताराम, सीताराम जय सीताराम। राधे श्याम। सीताराम। सीताराम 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 जय सीताराम। सीताराम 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 जय सीताराम। सीताराम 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 जय सीताराम। श्याम राधे श्याम राधे श्याम जय राधे श्याम। राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। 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 सीताराम जय सीताराम। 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 राम जय सीताराम। सीताराम जय सीताराम। सीताराम जय सीताराम जय सीताराम। राधे श्याम जय राधे श्याम। सीताराम जय सीताराम। सीताराम जय सीताराम। सीताराम जय सीताराम। सीताराम जय सीताराम। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा बरुणालय भक्त वांछा कल्पतरु ब्रज पुरंदर नंदन नंद नंदन श्याम सुंदर कन्हैया रास रासेश्वरी ब्रजपुरेश्वरी अखिल ब्रह्मांडेश्वर श्री राधारानी अनंत श्री विभूषित परम श्री सदगुरुदेव भगवान के चरण कमल मुकोट प्रणाम करें। परमाराध्य श्री राधा गोविंद भगवान श्री सीता रामचंद्र जी रामचरितमानस भगवान गोस्वामी बाबा का भवानी शंकर भगवान का बारंबार वंदन करे। कमला महारानी के चरण कमल कोटि शाह दंडवत प्रणाम करे। श्री राम कथा रस रसिक श्रोता बंधु 100 गोटे के व्यासपीठ से बारंबार वंदन करें। बोली प्रेम से राधा रानी सरकार की जय हो। श्री गुरुदेव भगवान की जय हो। सकल संत समाज की जय हो। श्री नाम संकीर्तन की जय हो। अनंत कोटि वैष्णव की जय हो। श्रीमद रामचरितमानस भगवान की जय हो। श्री सीता रामचंद्र भगवान की जय हो। अयोध्या धाम की जय हो। श्री हनुमान जी महाराज की जय हो। गौरी शंकर भगवान की जय हो। श्री मिथिला धाम की जय हो। अखंड भारत वर्ष की जय हो। सत्य सनातन धर्म की जय हो। गौ माता की जय हो। जय जय श्री राधे। राधे। श्याम नाम महाराज की जय। जय। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। परम आदरणीय श्रोता बंधु, भगवान श्री राम जी के अनुपम गाथा सब गोटे जे श्रवण कऽ रहल छी तकर नवम दिवसमे सब गोटे प्रवेश कऽ रहल छी। नवम दिन के यात्रा के क्रम में काल्हि भगवान अविरल भगति मागी बर गीध गयो हरिधाम, ते की क्रिया जथोचित निज कर की राम। अपना हाथ से भगवान परम भक्त वीर जटायु जी के भगवान क्रिया कर्म क्रम के जेहि श्रुति निरंजन ब्रह्म व्यापक बिरज अज कहीं गावही, करी ध्यान ज्ञान विराग जोग अनेक मुनि जहि पावही। जिनका श्रुति निरंजन कहै छथिन, निरंजन मने जे माया से परे छथि, निरंजन मने जे माया से परे छथि, अलख निरंजन। अलख मने जे दृष्टिगोचर नहीं छथि, 9 लख अलख, जिसको देखा नहीं जा सकता है। निर्गुण वाला सब लोग निर्गुण गोरखनाथ के परंपरा में अलख निरंजन ई परंपरे छै, लेकिन वो अलख भगवान लख भक्ति के कारण भगवान दृष्टिगोचर भऽ जाइ छै। सोलोचन गोचर मम आगे, बाली कहलखिन ने भगवान से, भगवान कहलखिन अहाँके जीवित कऽ दै छी, कहलखिन जन्म जन्म मुनि जतन कराही, ओ हमरा सहज प्राप्त भऽ रहल है। अहाँ कहै छी जे सरकार हमरा किछु नहि चाही, अहाँके सामने में मौत भऽ रहल है, यह हमर जीवन के सबसे पैघ भाग्य। जो अगम सुगम स्वभाव निर्मल, असम सम शीतल सदा, पश्यन्ति जम जोगी जतन करी करत मन गो बस सदा। गरुड़ जी कहै छथिन, जटायु जी, राधे जटायु जी कहै छथिन कि सदैव हमरा मन में अहाँ वास करी, सदैव अहाँके हम भजन करी, चाहे जय जोनी में जाके जाए, मम उर बसो सो समन संस्कृति जासु की रति पावनी। मम उर बसो, हमर हृदय में अहाँ वास करी। हे नाथ, हमरा और किछु जानकी जी के सेवा करैत हमर प्राण जा रहल है, एहिसँ पैघ और भाग्यक बात की हेतै? बस इतनी दुख है, हुनकर रक्षा नहीं कर देल हमरा। भगवान कहलखिन तात परहित बस जिनके मन माही, तही ते कछु दुर्लभ जग नाही। जकरा मन में दोसर के हित करे के विचार छै, कल्याण करे के विचार छै, ओकरा लेल कोनो चीज दुर्लभ नहीं छै। दोसर के अधलाह सोचनाइ छोड़ि दियौ, अहाँके लेल कोनो चीज दुर्लभ नहीं। अधलाह मतलब कि जे नहीं करा तकरे टा राखि दियौ, कतौ राखि दियौ, सही तेरी पर नहीं राखि दियौ, ककरो अधलाह नहीं। भगवान अविचल भगति देलखिन है, कियाकि भगवान अत्यंत दयालु छै। गोस्वामी बाबा कहै छथिन, कोमल चित अति दीन दयाला, कोमल चित दयाला, कोमल चित अति दीन दयाला, कोमल चित अति दीन दयाला, कारण बिनु रघुनाथ कृपाला, कारण बिनु रघुनाथ कृपाला, कारण बिन रघुनाथ कृपाला, कारण बिनु रघुनाथ कृपाला। गिद्ध पढ़ि लै छी, पढ़ि लै छी, बैसू, हम पढ़ि लै छी। गिद्ध अधम खग आमिष भोगी, गिद्ध अधम आमिष भोगी, गति दीन्ही जो जाचत जोगी, गति दीनी जो जाचक जोगी, कोमल चित अति दीन चित अति दीन दयाला। सुनहु उमाते लोग अभागी, सुनहु उमा के लोक अभागी, सुनहु उमाते जय हो। लोग अभागी, सुनहु उमा के लोक अभागी, हरि तज हो विषय अनुरागी, हरि तज विषय अनुरागी, हरि तज हो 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 विषय अनुरागी। सुनहु उमाते लोग अभागी, जे एहन भगवान के त्याग कऽ के संसार में विचरण करै छथि, संसारिक सुख में ताकै छथिन सुख के, आइ तक ककरो सुख भेटबे नहि केलै ककरो नहि। ताहि दुआरे चौथे पन नृप काणन जे हैं रंती देव सनक राजा, भगवान जखन प्रकट भेलखिन तऽ कहलखिन संसारक दुख हमरा भेटै, हमर जे कैल पुण्य है से लोक के भेट जाओ, संसारक दुख हमरा दऽ दिअ। भगवान कहलखिन से किया? कहलखिन दुखे टा मे अहाँ भेटै छी, सुख में आइ तक ककरो भेटबे नहि केलिए, गारंटी छैहे नहि ककरा भेटत। प्रहलाद जी के विपत्ति नहि होइतनि तऽ भगवान भेटथिन, ध्रुव जी के विपत्ति नहि होइतनि तऽ भगवान भेटथिन, पांचों पांडव के, सुदामा जी के, द्रौपदी जी के, शबरी जी के, सुतीक्ष्ण जी के, अगस्त जी के, सरभंग जी के, अत्रि जी के, भरद्वाज जी के, जागवल्क जी के, महादेव। महादेव क्या दुख में रही छथि सदैव। कूर्म पुराण में सती महारानी कहलखिन घर बान्हि दिअ, कहलखिन हमरा उपाय है जे हम अहाँके घर बान्हि देब अहाँके। महादेव हमरा उपाय है जे हम अहाँके घर बान्हि देब। अहाँ राजा के बेटी छी से तऽ पहिले विचार करितहुँ जे भिखमंगा सने बियाह किया केलहुँ, हमरा लग किछु अछि जे घर बान्हि देब अहाँके। तऽ सती महारानी कहलखिन जे देखै छियै कतेक रौद लगै छै, कहलखिन गाछक नीचाँमे चलि जाउ, बसात बहऽ लगै छै, कहलखिन गुफामे चलि जाउ तऽ बरखा आबऽ लगै छै। महादेव कहलखिन एकटा व्यवस्था कऽ सकै छी हम, आकाशसँ ऊपर अहाँके बैसा दै छी हम, बरखासँ ऊपर हेलीकॉप्टरमे जे बैसबै ने तऽ देखबै बादल सब देखैत रहै छै, तऽ बादलके ऊपर चलैत रहै छै हेलीकॉप्टर माने हवाई जहाज। तऽ जतऽसँ पानि खसै छै ताहिसँ ऊपर जाके सती महारानी के बैसा देलखिन, लेकिन घर नहि बना देलखिन। अनेरो दिन राति भजन में लागल रहै छथिन। अगर ब्रह्मा जी जेना डिपार्टमेंट रखथिन तऽ भजन कयल होइतनि? ब्रह्मा जी के भजन कयल होइ छै? आइ तक देखलियै भगवान महादेव के कहियो मोह में पड़ित? कियाकि सदैव तुम पुनि राम नाम दिन राति अदर जपहि अनंग अराति। दुख में भगवान प्राप्त होइ छथिन। दुख मतलब ई नहि कहै छी सुख रहे तैयो अहाँ जैन से दुख में डूबि जाओ, माने अपना आप के दीन स्वभाव बना के राखू, भजन नहीं छूटे। सुनहु उमा ते लोग अभागी, हरि तजी हो ही विषय अनुरागी। जे भगवान के छोड़ के विषय वस्तु से प्रेम करे छै, संसारक विषय वस्तु से प्रेम करे छै। विषय वस्तु की छियै? विषय वस्तु संसार के सबटा वस्तु के विषय वस्तु कहल गेलै। अब एकर अलग अलग नाम कहब से कहे काज नहीं छै। विषय मने पूरा संसार है, आ भगवान मने भगवान। आगू भगवान कबंध नामक राक्षस को उद्धार केलखिन। कबंध गंधर्व रहे, दुर्वासा ऋषि श्राप देने रहथिन हुनका। दुर्वासा मोहि दिन ही सापा, प्रभु पद पेखि मिठासो पापा। भगवान बड़ा प्रेम से कहि रहल छथिन, देखियो मन क्रम वचन कपट तजी जो कर भूसुर सेव, मोहि समेत बिरंचि शिव बसता के सब दे। जे मन क्रम वचन से ब्राह्मणके सेवा करै छथि, ब्राह्मणक प्रति आदरके भाव राखै छथि, ऋषि मुनि महात्माके प्रति, संतके प्रति, भक्तके प्रति, वेद भगवान के प्रति, गौ माता के प्रति, देवता के प्रति, शास्त्र के प्रति, गंगा आदि नदी के प्रति यदि अहाँ के भावना पवित्र है तो भगवान कहै छथिन त्रिलोक ओकरा बस में भऽ सकैए। इधर पूजी विप्र शील गुणहीना, शूद्र न गुणगण ज्ञान प्रवीणा। एकर अर्थ लोग गलत लगा लै छै। पूजी विप्र शील गुणहीना, यदि हुनका में बहुत रास गुण नहियो छनि तैयो तऽ ब्राह्मण के वंश में हुनका जन्म भेलनि तऽ आदरणीय छथि, कियाकि ओ ज्येष्ठ भाय छिया। ज्येष्ठ भाय छोट के गोर लगथिन से तऽ नहि हेतै, छोटके के गोर लागऽ पड़तनि सदैव। ई चारि टा बेटा के भगवान जन्म देलखिन, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र। सबके अलग अलग अपन अपन आदर छनि, सबके अलग अलग सम्मान छनि। तऽ एहि हिसाबसँ सबके आदर करऽ पड़तै। अहाँके ज्येष्ठ जे होइ छथिन तिनकर आदर होइते छनि, आदर सबके कयल जाइ छै, हृदयसँ लगायल जाइ छै, लेकिन ज्येष्ठ वंदनीय पूजनीय होइ छथिन, पिताके समान, गुरुके समान। ई बात कहलखिन। अनेक प्रकार से धर्म भगवान बुझेलखिन हैं। रघुपति चरण कमल सिरुनाई, गयहु गगन आपन गति पाई। परम गति के प्राप्त कऽ के भगवान दर्शन करैत विदा भेलखिन। भगवान शबरी मैया का आश्रम एलथि। शबरी मैया दीन रहथि। भगवान से एकेटा प्रार्थना करै छथिन गुरुजी से, भगवान के दर्शन कहिया। पशु पक्षी से पूछैत रहै छथिन, बोल बोल कागा मेरे राम कब आए, बोल बोल कागा मेरे राम कब आए, बोल बोल कागा मेरे राम कब आए, बोल बोल कागा मेरे राम कब आए। दासी शबरी के, दासी सबरी के, दासी सबरी के भाग जाग जाएंगे, बोल बोल कागा मेरे राम कब आएंगे, बोल बोल कागा मेरे राम कब आएंगे। ताही दे गति राम उदार, ताही दे गति राम उदार। शबरी के आश्रम पगुधार, सबरी के आश्रम पगुधार। सबरी देखी राम गृह आए, सबरी देखी राम गृह आए। मुनि के बचन समुझ जिय भाए, मुनि के बचन समुझ जिय भाए, ओ मुनि के बचन समुझ जिय भाए, ओ मुनि के बचन समुझ जिय भाए। बोल बोल कागा मेरे राम कब आए, बोल बोल कागा मेरे राम कब आए। सबरी के भाग्य जाग जाएंगे। बोल बोल कागा मेरे राम आएंगे। बोल बोल कागा मेरे राम आएंगे। बोल कागा मेरे राम कब आएंगे। बोल कागा मेरे राम कब आएंगे। सबरी देखी राम गृह आए। सबरी देखी राम घर आए। मुनि के बचन समुझी जिय भाए। मुनि के बचन समुझी जिय भाए। सबरी देखी राम गृह आए। सबरी देखी घर आए। सबरी देखी राम गृह आए, मुनि के बचन समुझ जिय भाए। अय महात्मा जी के बात याद पेर गए मतंग जी के। गुरु जी कहने रहे, आइ भगवान आबि गेलखिन द्वार पर में। भगवानक स्वरूप देखियौ कतेक सुंदर छनि। सरसिज लोचन बाहु विशाला, जटा मुकुट सिर उर माला, श्याम गौर सुंदर दो भाई, सबरी परी चरण लपटाई। भगवान लक्ष्मण जी के देख के चरण पर खसि पड़लखिन महाराज। मुंह से आवाज नहीं निकले छै। भगवान के दिव्य दर्शन प्राप्त कऽ के प्रेम मगन मुख बचन न आवा, पुनि पुनि पद सरोज सिरनावा। भगवान के चरण कमल के पकड़ के काना लगलखिन सब। सादर जल ले चरण पखारे, पुनि सुंदर आसन बैठारे। चरण के धो के पवित्र कर देलखिन, सुंदर दिव्य आसन दिलखिन कुशक चटाई बैसे के लिए। कंद मूल फल सुरस अति दिए राम कहिया, प्रेम सहित प्रभु खाए बारंबार बखान, बारंबार बखान। भगवान के कंद मूल फल दिलखिन खाए के। बेर के फल जे चीख चीख के रखै छलखिन हेँ, जे एहि गाछक फल मिठगर होइ छै खटगर, से एकटा पहिले टेस्ट कऽ के अपने देख लै छलखिन। भगवान के केहन वस्तु देबाक चाही, कहलखिन जे अपना नीक लागे से वस्तु देबाक चाही। अपना केरा नहीं नीक लागे आ केरा दऽ दियन भगवान के, बौआ तू खा ले प्रसाद, हमरा तऽ बुझल छौ जे एस्नोफिलिया छै, तहन की बुझबै स्वाद। भगवान को वह वस्तु दियो जो अपना प्रिय लगे अहाँके। अपने दिल से जानिए पराए दिल का हाल। ई छियै सेवा भाव, या छियै सेवा अतिथि सत्कार। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। और एकटा और बात, सामने वाला व्यक्ति के लोग के की नीक लगे छै सेहो विचार करबाक चाही। ई नहि जे हमरा हमरे जे नीक लगे से हुनको नीक लगैत लगे, हुनका की नीक लगे छै। अपन लोग तऽ फरमाइश करिते छै जे हम ई वाला देखियौ, कनि तिलकोर देखियौ, लेकिन इहो विचार करबाक सामने वाला के परोड़ नीक लगे छै कि आलू के तरुआ, सेहो विचार करबाक छै। बड़ा प्रेम से भोजन करेलखिन। प्रेम सहित प्रभु खाए बारंबार बखाए। देखियो भगवान जबरदस्ती नहीं खाता, सामने में जाकर राखि देबनि तैयो नहीं खाता। नियम छै भगवान के जे कोनो वस्तु दियौन तऽ भगवान के उपमा देबऽ पड़ै छै। सरकार शबरी मैया वाला प्रेम तऽ हमरा लगमे नहीं है, विदुर काका वाला श्रद्धा तऽ हमरा लगमे नहीं है। लेकिन अहाँ तो वह छियै। शबरीके घरमे जे गेल रही से अहीं गेल रहियै, और विदुर का घरमे अहीं गेल रहियै। सरकार जे जुड़ल से अहाँके दऽ रहल छी, एकरा प्रेम सहित पाबि लेबै सरकार। एहि तरह भगवान को भोग लगेबाक छै। हाथ जोड़ के बड़ा प्रेम से भगवान के स्तुति करै छथिन। पानी जोरी आगे भय ठाडी, प्रभु विलो की प्रीति अति गाढ़ी। बड़ा प्रेम से भगवान के आगू में हाथ जोड़ लेलखिन। हे नाथ, हम अहाँके की स्तुति करू? हम तो बड़ा अधम छी, जड़मती छी। कहीं भी दिया स्तुति करो तुम्हारी, अधम जाति में जड़मती भारी। एक तो अधम जाति में जन्म लेलो, ताहि पर से मूर्ख छी हम, मूर्ख बुद्धि वाली, जड़मती बुद्धि हमर जड़ है। चारि बेर अधम कहलखिन भगवान के, भगवान के बर्दाश्त नहीं भेलै। एक बात कहो, ई शबरी की और नहीं, साक्षात लक्ष्मी जी के अवतार छथिन शबरी मैया। स्वयं लक्ष्मी जी एलखिन शबरी बनि कऽ। अच्छा, भामिनी ककरा कहल जाइ छै? भामिनी कहल जाइ छै पत्नी के। भगवान की कहै छथिन शबरी से? कह रघुपति सुनु भामिनी बाता, मानो एक भगति कर नाता। शबरी, हम तो एकेटा लोक के चिन्है छियै जकर जे हमर भक्त है। भक्त के अलावा ककरो चिन्हते नहीं छियै जगत में। आ संबंध वह संबंध का हम मानै छियै जे भक्ति से जुड़ल हो। मानो एक भगति कर नाता, विदाउट रिलेशन not connection. Relationship है तो कनेक्शन मिलेगा, और रिलेशनशिप नहीं है तो कनेक्शन नहीं मिलेगा। आधार कार्ड में नाम लिंक है, राशन कार्ड में नाम लिंक है, मतदाता लिस्ट में नाम अगर अंकित है तो तभी आपको सरकार की सारी सुविधाएं प्राप्त होगी। भगवान वह कहै छथिन, अनन्यांस चिंतयन्तो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्। हमरा संगे संबंध जोड़ू, लेकिन हमर संबंध तऽ संसार से बनबे में लागल छै। दिन राति हमर फ्रेंड लिस्ट में एक्सेप्ट नहीं केलखिन फ्रेंड। हम जे शेयर केली तकरा जे छै से लाइक कमेंट शेयर नहीं केलखिन। संसारक संबंध तऽ मोबाइल तक सीमित भऽ गेलै। संसारक लोक से संबंध बनबै लए लोक मारि करै छै, हमरा नहि पूछैया। संसारक व्यक्ति जतेक नहि पूछे ओतेक अपना आपके नीक बुझबाक चाही। भने नहि पूछलक, किया भाई, क्या टेंशन है? नहीं पूछलक तऽ खर्चो नहीं भेल, आ पूछता तऽ कनि खर्चो करऽ पड़तै। की अपने से रसगुल्ला मंगा के खा ले। नहीं बजेलक हैप्पी बर्थडे, ठीक छै भाई, ठीक बा, अपने केक मंगा के अपने के अजय तो 500 टका खर्च होइ। लेकिन देखियो गलफुली दऽ लै छै, नहीं बजेलक ते लगल ओ सब जश्न मना रहल है, हम जे छै से ई मातम मनाओ। ओ जतेक मनेलकै ताहिसँ बेसी कूदि कऽ अपना घर मे मनेल। कहलकै जे अरे भाई, ओ आनंद मना रहल छै, हमरा नहि कहलक तऽ हमरा घरमे डिबियो नहि जरैया, अन्हार गुज कऽ के गलफुली कऽ के ओ अपना घर मंगेलकै। ओहि दिन हम अपना घर में 32 टा बॉल जरा देलियै, अपने से मिठाई मंगा के भगवान के भोग लगे। एहिमे की दिक्कत छै? आनंद लूटे वाला चीज छियै। आनंद अहाँके जे छै से ई बान्ह पर नहि भेटत, ठेंगा बान्ह पर। ओ तऽ भगवाने के कथा मे व्यक्ति के भेटै छै, लूटऽ पड़ै छै। लूट सके तो राम नाम के हीरे मोती मैं बिखराऊं गली गली, ले लो रे कोई राम का प्यारा, शोर मचाऊं गली। राम का प्यारा शोर मचाऊं। राम नाम के हीरे मोती, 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 मैं बिखराऊं गली गली, ले लो रे कोई राम का प्यारा, शोर मचाऊं गली गली, ले लो रे कोई राम का प्यारा, शोर मचाऊं। कैसा आएगा। धन दौलत और माल खजाना यही पड़ा रह जाएगा। धन दौलत और माल खजाना यही पड़ा रह जाएगा। धन दौलत और माल खजाना यही पड़ा रह जाएगा। धन दौलत और माल खजाना यही पड़ा रह जाएगा। खूब सुंदर सुंदर भोजन बनाओ, भगवान को भोग लगाओ, अपनों पाबू दूसरों को पवाओ। धन दौलत और माल खजाना यही पड़ा रह जाएगा। धन दौलत और माल खजाना यही पड़ा रह जाएगा। देखलिए राति में बूढ़ी एलखिन, भगवान के भजन में कीर्तन केलखिन, डांस केलखिन, भगवान टिकट काटि देलखिन। कते पैघ गति भेट गेलनि हुनका। भगवान के भजन कीर्तन करैत 8 दिन कथा सुनि के परम धाम के प्राप्ति। धन दौलत और माल खजाना यही पड़ा रह जाएगा। धन दौलत और माल खजाना यही पड़ा रह जाएगा। सुंदर काया माटी होगी, सुंदर काया माटी होगी, चर्चा होगी गली गली। लोरे राम का प्यारा शोर मचाओ, ले लो रे राम का प्यारा शोर मचाओ। राम नाम के हीरे मोती, राम नाम के हीरे मोती, राम नाम के जय हीरे हो। मोती, राम राम नाम नाम के हीरे मोती। मैं बिखरा हूँ गली गली। ले लो रे राम का प्यारा शोर मचाओ गली गली। ले लो रे राम का प्यारा शोर मचाओ। जिस जिसने यह मोती लूटे वो तो माला माल हुए। जिसने भी ये मोती लूटे वो सब माला माल हुए। जिस जिसने यह मोती लूटे वो तो माला माल हुए। जिस जिसने ये मोती लूटे वो तो माला माल हुए। धन दौलत के बने पुजारी आखिर वो कंगाल हुए। धन दौलत दौलत के बने पुजारी आखिर वो कंगाल बने। चांदी सोने वालों सुन लो, चांदी सोने वालों सुन लो, बात सुनाऊं खरी खरी। बोले कोई राम का प्यारा शोर मचाऊं गली गली। ये लोरे राम का प्यारा शोर मचाऊं गली गली। राम नाम के हीरे मोती, राम नाम के हीरे मोती, मैं बिखराऊं गली गली। लोरे राम का प्यारा शोर मचाऊं। ये लोरे राम का प्यारा शोर मचाऊं गली गली। ओ क्यों करता है मेरा मेरा, ये तो तेरा मकान नहीं। क्यों करता है तेरा मेरा, ये तो तेरा मकान नहीं। क्यों करता है मेरा मेरा, ये तो तेरा मकान नहीं। क्यों करता है मेरा मेरा, ये तो तेरा मकान नहीं। झूठे जग में फंसा हुआ है वो सच्चा इंसान नहीं। झूठे जग में फंसा हुआ है वो सच्चा इंसान नहीं। जग का मेला 2 दिन का है, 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 जग का मेला, जग का मेला 2 दिन का है, आज और कल। आइ ककरो भेबे नहीं केलै, काल्हि ककरो होइ नहीं छै। आइ तऽ जे से चलिए जाए, काल्हि ककरो नहीं, लोग कहै छै काल्हि कऽ देब, काल्हि एहन भेलै कहियो हेतै? जग का मेला 2 दिन का है, अंत में होगी चला चली। ले लो रे कोई राम का प्यारा शोर मचाओ। राम का प्यारा शोर मचाओ गली गली। ले लो रे राम का प्यारा शोर मचाओ। ले लो रे राम का प्यारा शोर मचाओ। राम नाम के हीरे मोती, राम नाम के हीरे मोती, मैं बिखराऊं गली गली। ले लो रे राम का प्यारा शोर मचाओ। ले लो रे राम का प्यारा शोर मचाओ। ले लो रे राम का प्यारा शोर मचाओ गली गली। ले लो रे राम का प्यारा शोर मचाओ। ले लो रे राम का प्यारा शोर मचाओ गली। ले लो रे राम का प्यारा शोर मचाओ गली गली। 10,000 वर्ष जे तपस्या केलखिन, ओ कहै छथिन अधम ते अधम अधम अति नारी, तीन महमय मति मंद अघारी। हम बहुत अधम छी, अधम जाति में जन्म भेल, अधमो में अधम छी, ओहिमे स्त्री छी, मंद बुद्धि छी, लेकिन अहाँ तऽ पाप के नाशक छी। भगवान कहलखिन देखियौ शबरी, हमरा एकेटा रिलेशन याद पड़ैए, जकरा लग भक्ति छी वएह हमर अपन छी। जात पात कुल धर्म बड़ाई धनबल कुटुम्ब गुण चतुरता ई सबके भेलाके बादो यदि मनुष्य में भक्ति नहीं छे तो मनुष्य केहन लगैए? तो भगतहीन नर सोहई कैसा, बिनु जल बारिद देखिए जैसा। आकाश में मेघ तखनो लागल रहे छै, लेकिन यदि बरखा नहीं होता, बिना बारिश के मेघ के शोभा नहीं छै। ताहि दुआरे बिना भक्ति के चाहे कतबो हाल में प्रतिष्ठा है, कतबो धन है, कतबो प्रभुता है, कतबो जान पहचान है, नाम है, बिना भक्ति के जीवन जीवन नहीं। ताहि दुआरे हे देवी, सावधान भक नवधा भक्ति के श्रवण करू। प्रथम भगति संतन कर संगा, प्रथम भगति संतन कर संगा। प्रथम भगति संतन कर संगा। प्रथम भगति संतन कर संगा। दूसरी रति मम कथा प्रसंगा। दूसरी रति मम कथा प्रसंगा। गुरुपद सेवा, गुरुपद पंकज सेवा, तीसरी भगति अमान। गुरुपद पंकज सेवा, तीसरी भगति अमान। चौथी भगति मम गुण गण, करई कपट तज गान। मंत्र जाप मम दृढ़ विश्वास। मंत्र जाप मम दृढ़ विश्वास। पंचम भजन सो वेद प्रकाश। पंचम भजन सो वेद प्रकाश। छठ दम शील विरति बहु कर्मा, छठ दम शील विरति मम कर्मा। निरंत निरंतर सज्जन धर्मा। निरंतर सज्जन धर्मा। सातम सम मोहि मैं जग देखा, सातम सम मोहि मैं जग देखा। मोते अधिक संत कर लेखा। मोते अधिक संत कर लेखा। मोते संत अधिक कर लेखा। मोते संत अधिक कर लेखा। आठम जथा लाभ संतोषा। आठम जथा संतोषा। सपने नहीं देखे पर दोषा। सचराचर कोई। नारी पुरुष सचराचर नारी पुरुष सचराचर कोई। नारी पुरुष सचराचर प्रथम भगति संतन कर संगा। प्रथम भगति संतन कर संगा। प्रथम भगति संतन कर संगा। प्रथम भगति भगवान नौ प्रकार के जे भक्ति तकर ज्ञान शबरी मैया के देलखिन। भागवत में श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम पाद सेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम भक्तिश्चेन नवलक्षणा, नौटा लक्षण छनि भक्ति के। तऽ कहलखिन पहिलुक भक्ति की छी? भगवान से जे प्रेम करबनि, भगवान जे भेट जेता, ओ नौ प्रकार से। क्या प्रकार से छियै? एतऽ कि कतौ गेलियै जी? जाड़ मास छै तऽ कनि आब तऽ डरो होइया ने, श्रोता सब तऽ नचितो नचितो चलि जाइ छै। एक बेर तऽ विकेट पर विकेट देखै छियै ठेंगा, ताहि दुआरे कनिक मुड़ी हिला देबै, लोक बुझि जेतै अगल बगल वाला। बोले प्रेम से भक्त। तऽ पहिलुक भक्ति कहलखिन प्रथम भगति संतन कर संगा। पहिले भगत और संत के संग करू, तखने भक्ति है। भक्ति के प्रारंभिक सीढ़ी की छथिन तऽ भगत के संग करवा के। जे पहले से भक्ति करै छथिन तिनकर पछोड़ पकड़ लिया, तिनका लग में जाके बैसू, सत्संग करू, भजन केना कयल जाइ छै, पूजा केना कयल जाइ छै से बुझियौ। दोसर छियै दूसरी रति मम कथा प्रसंगा। रति मने प्रेम। भगवान कहै छथिन दोसर भक्ति छी हमर कथा से प्रेम कऽ लिअ। की कहलियै? प्रेम कऽ लिअ कथा से, कथा खूब सुनू। तेसर भक्ति छियै गुरु जी के सेवा, गुरु सेवा तेसर भक्ति। चारिम भक्ति छियै जे कपट के त्याग कऽ के हमर गुणगान करू, नाम के, रूप के, लीला के, धाम के। पांचम भक्ति छियै मंत्र जाप मम दृढ़ विश्वास। पांचम भक्ति छियै जप करू, भगवान के नाम जप। एहिमे वैष्णव अवैष्णव से मतलब नहि छै, एहिमे माला आ नहि माला से मतलब नहि छै। भगवान के जे भजन करबै तऽ एकला मे तऽ अंट नहि ने खेबै, भजन तऽ मोने से हेतै। पवित्र भऽ के बैसू, जे माला प्रिय छै तऽ माला लिअ, माला पर जप करू, हाथ पर नहि, माला पर जप करू। ई हाथ पर जप की छियै? हल्का फल्का टाइम नहि तऽ 10 बेर जप कऽ लेलहुँ से छियै। आब एहि पर यदि अहाँ केओ कहत 16 माला जप करै लए, पार लगतै? हाथ पर मे 108 बेर कऽ लेबै, ओहिसँ बेसी तऽ नहि। लेकिन जप बेसी करबाक छै, कम नहि करबाक छै, जप बेसी करबाक छै। तऽ माला पर जप करू। माला पर जप केलासँ की होइ छै? ध्यान ओहि पर मे रहै छै जे माला के घुसकेबाक, अपने ध्यान एकाग्र भऽ जायत। पंचम भजन सो वेद प्रकाशा। वेद भगवान कहै छथिन ई पंचम भजन है। छठम भक्ति छै छठदम शील विरत बहुकर्मा। छठम भक्ति छियै इंद्री निग्रह। सबसे पहिले खान पान पर में जे छै से कंट्रोल करू। आ भच्छा भच्छ जे खाही से वाला बात के कनि धीरे धीरे कंट्रोल कऽ लिअ। अंट संट भोजन नहि करू। प्याज लहसुन गाजर माछ मांस ई सब जे एकर आदत लागि गेल छै जीह के, एहिमे अहाँके दोख नहि है, एहिमे अहाँके बाबुओ जी के दोख नहि छै। सबक अपन बाबूजी मायजी सब सिखेने छथिन ऊपरे से, ई तऽ आबिए रहल छै ने। एहिमे दोष ककरा देबै? ओ पर छोट कहत अपराधू से वाला बात छै। अहाँ जखन सुनि लेलियै गलत छै तऽ ओकरा छोड़ि दियौ। की कियाकि कलयुग में दंड करते के भोग करऽ पड़ै छै, पुण्यो भोग करऽ पड़ै छै करते के, आ पापो भोग करऽ पड़ै छै करते के। की खेबाक चाही और की नहि खेबाक चाही, एहि पर विचार जरूर करी। कियाकि भजन मार्ग में जे आगू बढ़बै ने, भक्ति मार्ग में, ताहिमे सबसे पहिले कहै छथिन जीह पर कंट्रोल। एहि जीह के समेट लिअ। एहि कानके समटू। निंदा सुनैके आदत है तकरा भगवानक कथामे ट्रांसफर कऽ दियौ। अंट संट अश्लील चित्र देखे के आदत है तो भगवान के रामायण सीरियल छै, महाभारत सीरियल छै, भागवत कथा सब अबैत रहै छै यूट्यूब पर में, ओकरा देखू, डेली देखू। अखन हमरा बीच में चसक लागि गेलै महाभारत देखे के। बहुत पहले देखने रहिए, बच्चा में तो खूब देखने रहिए, लॉकडाउन में देखने रहिए। अखन डेली एकटा के एपिसोड महाभारत रोज राति में सुते काल और देख लेलहुँ। जखन अपने जब निनिया आबि जाइ छै तऽ बस बंद कऽ देलहुँ। एकटा के एपिसोड डेली आदत लगबियौ। महाभारत खत्म हेतै, रामायण देखियौ। अनेक अनेक बात छै भगवान के विषय में, जैसे नीक ज्ञान प्राप्त हुए ओकरा देखबाक चाही। तऽ कहलखिन महाराज, सबसे पहिले इंद्रिय निग्रह, आग जे वासना गड़बड़ भऽ गेलै तकरा स्वभावके बदलि लिअ, स्वभावके सेहो पवित्र बना लिअ। शील, स्वभावके नाम छै संस्कृतमे शील। शील मने स्वभाव। स्वभाव केहन हेबाक छै? पवित्र। सब आदर करबै, सबसँ प्रेम करबै, सबके प्रणाम करब, सबसँ आशीर्वाद लेब, परोपकारी बनब, हितकारी बनब, ई स्वभाव करबाक छै। और अंट संट काज के जे आदत लागि गेलै ताहिसँ वैराग्य लऽ लेबाक। निरत निरंतर सज्जन धर्मा, नीक नीक व्यक्ति के संग करबाक, सदैव अपना से श्रेष्ठ व्यक्ति के संग करबाक, अपना से छोट व्यक्ति के संग नहीं करबाक। छोट मतलब जकर स्वभाव गड़बड़ हो और अहाँके बुझा रहल है ई गड़बड़ छै, त्याग कऽ दियौ। सातम भक्ति छी सातम सम मोहि मैं जग देखा, मोते संत अधिक कर लेखा। ई संपूर्ण विश्व के भगवाने के रूप मानियो। आ जे मानि लेते भगवान के रूप पूरा संसार के, तकरा माछो में भगवान दिखाई पड़थिन, तकरा छागरो में भगवान दिखाई पड़थिन, मनुखो में भगवान दिखाई पड़थिन। सांप काटि लैए तऽ मारे लए पूरा परिवार दौड़ जाइ छी। हम अहाँ जे मारि दै छी ककरो, एहि बेर ओकरा सामर्थ्य नहि छै, अगिला जन्म ओकरा सामर्थ्य तऽ ओहो पूरा परिवार मिल कऽ धुनि देत ढंगसँ। तखन की? सबके अपन अपन समय अबै छै ने, सबके समय अछि। ताहि दुआरे प्रत्येक जीव में भगवान के देखबाक चाही और भगवानों से बेसी किनकर आदर करबाक चाही? कहलखिन मोते संत अधिक कर लेखा। भगवान कहै छथिन अपना मुंह से, हमरा से बेसी संत का आदर करियो। माने भगवानों के पूजा कर रहल छी कि ओ संत आबि गेला तऽ पहिले संत के दर्शन करू, संत के आदर करू, तखन भगवान के। कियाकि भगवान तऽ विग्रह रूप छै अहाँ लगमे आ भगवान संत रूप में आबि गेलै। संत का आदर करबाक छै। आठम जथा लाभ संतोषा, सपने हु नहीं देखई पर दोषा। आठम भक्ति छियै जे जे जीवन में प्राप्त भऽ जाय ओहिमे संतोष करबाक चाही। हाय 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 केलासँ व्यक्तिके सुख समाप्त भऽ जाइ छै। जे प्राप्त भऽ रहल है, जे भगवान दऽ रहल छै, जे लिखल रहत ओतनी प्राप्त है, अधिक तऽ प्राप्त नहीं छै। भाग्य से अधिक और समय से पहले कुछ नहीं होता है। जीवन में जे प्राप्त हुए ओहिमे खूब संतोष कऽ के चेहरा पर तखन प्रसन्नता रहत, नहीं तऽ गरम पानि ढारले रहै छै। चेहरा पर हंसी संतोषीय व्यक्ति को प्राप्त होइ छै। तो जो जो हंसे समझो उसका घर बसे, जो जो हंसे समझो उसका घर बसे, और जिसका घर बसे पूछो जाके फिर कब हंसे। हाँ? एक बस एकरा पूरा कऽ दै छी। आठम जथा लाभ संतोषा, सपने हूं नहीं देखे पर दोषा। यदि दोसर में अवगुण अहाँके देखाई पड़ैए, एकर मतलब भक्ति नहीं है। भक्ति भेलाके बाद सर्वत्र भगवाने देखाई छथिन, सियाराम में सब जग जानी। नयम भक्ति छियै सबके संग सरलता पूर्वक व्यवहार। नवम सरल सब सन छलहीना, ककरो से नहि कपट नहि केने, ककरो से नहि दुर्व्यवहार नहि केने, खास कऽ कऽ अपना से पैघ व्यक्तिके संगे जे हमरा से आयुमे ज्येष्ठ छथि, श्रेष्ठ छथि, हुनकर अपमान नहि करबनि कखनो। मम भरोस ही हरस न दीना, सदैव हमरा पर मे भरोसा राखैत, सदैव महाराज एक स्वभाव रहत, ने बेसी हर्षमे ने बेसी दीनतामे, एक रंग। भगवान कहै छथिन जिनका मे 9 टा मे से एकोटा ई भऽ जेतनि, नव महु एकौ जिनके होई, नारी पुरुष सचराचर कोई, सोई अतिशय प्रिय भामिनी मोरे, सकल प्रकार भगति दृढ़ तोरे, जोगी वृंद दुर्लभ गति जोई, तो कह आज सुलभ भय सोई, मम दर्शन फल परम अनूपा, जीव पाव निज सहज स्वरूपा। हे भामिनी, हे शबरी, एहि 9 भक्ति में से जिनका लग में एकोटा भक्ति भऽ जेतै ओ हमरा सहज प्राप्त कऽ लेतै, हमर दर्शन प्राप्त कऽ लेतै। मम दर्शन फल परम अनूपा, और हमर दर्शन प्राप्त कऽ के व्यक्ति सहज स्वरूप के प्राप्त कऽ लै छथि। सहज स्वरूप की? भगवाने वाला स्वरूप, जाहि स्वरूप में कतौ दुख नहि छै, जाहि स्वरूप में कतौ क्लेश नहि छै, जाहि स्वरूप में जतौ कतौ कष्ट नहि छै, ओ भगवान स्वरूप दऽ दै छथिन। एहि तरह सबरी मैया की 9 प्रकार के भक्ति भगवान प्रदान केलखिन। एकरा जे श्रवण करै छथि हुनका हृदय में भक्ति महारानी आबि जाइ छथिन। बोले प्रेम से भक्ति महारानी की जय। पूज्य श्री महाराज जी का आदेश हुआ, एक लाइन मात्र बोलने का मन कर रहा है। ता घर ना जइयो री निंदिया, जहां राम नाम नहीं होता वहां आप जाइए भी नहीं। ता घर ना जइयो ना जइयो री निंदिया, जा घर राम नाम जइयो री निंदिया, ता घर जइयो री निंदिया, जा घर राम नाम जा घर राम नाम राम नाम। जातिहीन अग जन्म मही, मुक्त कीन असिना। भगवान शबरी मैया के दुर्लभ गति देलखिन और कहै छथिन शबरी आब हमरा जनक नंदिनी के विषय में कहू। जानकी जी के किछु पता है अहाँके? कहलखिन नाथ अहाँके पता के कहि सकैए, लेकिन हमरा से अहाँ पुछलहुँ तऽ हम अहाँ कहब जे ऋषमुख पर्वत पर चलि जाउ, अहाँके ओतऽ परम भक्त सुग्रीव रहै छथि। बानर राज बाली के भाय छथिन। सबटा लीला कथा सुना देलखिन भगवान के। भगवान विदा केलखिन, अपना गुरु के सन्निधि में अहाँ चलि जाउ। तुरंत महाराज शरीर छुटलनि, परम पद के प्राप्ति कऽ गेलखिन। भगवान के जे भक्त होइ छथिन ने, देखियौ मृत्यु सबके होइ छै, लेकिन मृत्यु में अंतर छै। जे भक्त नहीं छथि हुनका मरला के बाद यमराज के दूत अबै छथिन लै के लेल, और जे भगवान के भक्त छथिन हुनका लै के लेल विष्णु दूत अबै छथिन। अंतर यह छै। भजन करे तो देखियो आप सोचियो, काल्हि ओ ओरी 4 दिन से तो कथा सुनलखिन, 7-8 दिन से 8म दिन रहे, बढ़िया जकाँ नाच गान करैत गेलखिन। रात्रि में शायद कहाँ दिन प्राण छूट गेलनि ने। एहिसँ पैघ दुर्लभ गति की हेतै से कहू। ई जे 8 दिन का जे हुनकर बैलेंस शीट तैयार भेल हेतनि यमराज लग, तऽ यमराजो के सामर्थ्य नहि हेतनि जे 8 दिन का की हेबाक चाही, कतेक फल हेबाक चाही। शायद हुनका ब्रह्मा जी लग जाय पड़ल हेतनि। ब्रह्मा जी अहीं हिसाब करियो, ब्रह्मा जी गेल हेतनि महादेव लग अहीं हिसाब करियो। अंत में भगवाने हिसाब कऽ देने हेथिन जे ई 8 दिन तक कथा सुनलक, एकरा हमरा धाम पठा दे, छोड़ दे। यह छी भक्ति के प्रताप। जातिहीन अघ जन्म मही, मुक्त कीन असिनार। हम अहाँ कहै छी बड़का जाति में जन्म लेलहुँ, हम ब्राह्मण छी, एना छी, ई छी, तीर मारि देलियै, लेकिन भक्ति नहीं है, भजन नहीं है, सत्संग नहीं है, कना उधार है। गोस्वामी बाबा कहै छथिन महामंद मन सुख सहसी, ऐसे प्रभु ही विसार। रे महामूढ़ मन, भगवान के बिसैर के तोरा की होइ छै जे सुख भेट जाए? सुख नहीं भेट सके है। भगवानके कृपासँ सुख भेटै छै। भगवानक कृपा बिना सुख नहि भेट सकैए। ताहि दुआरे सदैव भगवानके भजनमे लागल रहू। भगवान आगू विदा भेलखिन हेँ। भगवान ओहि जंगलके विहार करैत एकटा बड़ा सुन्दर जे छै से भगवान सरोवर देखलखिन, स्नान केलथि और एकटा गाछक छाहरिमे बैसल रहथिन। वएह कालमे देवर्षि नारद जी के दृष्टि गेलनि भगवान पर। भगवान के कष्ट देख के नारद जी के बड़ कष्ट भेलनि। नारद जी है गेलखिन, हमरे श्राप द्वारे भगवान के एते कष्ट काटऽ पड़ि रहल छै। यह विचारी नारद कर बीना, यह विचार नारद कर बीना, यह विचारी नारद कर बीना, यह विचारी नारद कर बीना, गए जहाँ प्रभु सुख आसीना, गए वहाँ प्रभु सुख आसीना, स्वागत पूछी निकट बैठा रे, स्वागत पूछी निकट बैठाए, लक्ष्मण सादर चरण पखारे, लक्ष्मण सादर चरण पखारे, करत दंड बतलिए उठाई, करत दंड बतलिए उठाई, राखे बहुत बार उरलाई, राखे बहुत बार उरलाई, यह विचारी नारद कर दीना, यह विचार नारद कर दीना। देवर्षि नारद जी कीर्तन करैत भगवान लग में गेला। भगवान के जाके प्रणाम केलखिन, दंडवत करैत देरी राम भगवान श्याम सुंदर रामचंद्र जी उठा लेलखिन नारद जी के, आबि के बैसेलखिन बड़ा प्रेम पूर्वक। लक्ष्मण जी चरण धोलखिन। देवर्षि नारद जी के बहुत कष्ट छै। भगवान से कहै छनि, सरकार एकटा बात कहू अहाँके, कतेक कष्ट भऽ रहल है अहाँके, यदि हमर मोन भइए गेल बियाह करैके तऽ हमरा बियाह किया नहि करऽ देलहुँ? यदि हमर बियाह भऽ जेतै तऽ अहाँके तऽ कष्ट नहि हेतै, हम तऽ श्राप नहि दैतहुँ अहाँके। हमर मोने भेल बियाह करैके, अहाँ तऽ सबक मन के मनोरथ पूरा करै छी, राम सत्य संकल्प प्रभु, तखन हमरा बियाह किया नहि करऽ देलहुँ? भगवान कहलखिन, देखियौ एकटा माँ अपना बच्चा के कखनो हाथ में छुरी नहि लेबऽ दै छै, पैघो भऽ जाइ छै आ कहै छै बौआ सरिया के कनि अस्थिर से जे हम पात कटै लए देखिए उंगरी बचा के। आब तऽ विवाह दान भऽ गेल हमरा सबके। भागवत में जे जाइए माता जी भरि राति सुते नहि छलखिन, पहुँचल हेतै कि नहि, ठीक से गेलै कि नहि, आ कहीं यदि ओतऽ मानदान के चक्कर में बिसरि जाइए, फोन केने तऽ एकदम फायर, बड़ा टेंशन वाला छै। तिरुपति बालाजी के लिए पढ़ै लए हमरा घर में केओ सुतबे नहि केलै। भाई जकलेल बकलेल तऽ छैहे भाई, कतऽ केम्हर घुसैक जेतै, कहीं स्टेशने पर नहीं उतरि जाए। सबके यहाँ डर, स्टेशन पर नहीं उतरिया तो उतरिया कतौ पानि देला। पहिलुक बेर दिल्ली गेल रही, हमरा याद है, पटना पटना गेल रही पहिलुक बेर, बाबूजी हमरा कागज पर नक्शा बना के देने रहे, एतऽ उतरबै एतऽ जेबै, एतऽ उतरबै एतऽ जेबै, एते दूरी पर ई मंदिर, एतऽ से एतऽ, एतऽ टेम्पू के पला। हम अपन सरिया के जेबी में राखि देलियै। दिल्ली गेलियै तहिना, ओ तो एहिना फोन कऽ देबै, आब जाबे आयत नहि लै लए ताबे नहि निकलब। हम एहि बेर निहारि लेलहुँ, तहन हम सिखबै कहिया? हम झंझारोपुर नहि कहियो गेल रही। आब अहाँ बुझि गेलियै ने कतेक सज्जन लोक रहियै जे घर से निकलऽ देनाइ मनाही छलै, बिल्कुल ई घर से नहि निकलि सकै। हम अपन मोबाइल के ऑफ कऽ के डायरेक्ट प्रयास केलियै जे हम जाइके जतऽ जेबाक है बिना ककरो से बिना पूछने तुछने जाए, सिखबै कहिया भाई? बच्चा के इच्छा होइ छै हम आगि चूल्हा में दऽ दी हाथ, माय पकड़ि लै छथिन, बच्चा हो के हम चिचियाइ छी। बच्चा के मोन रहै छै हम पोखरि में कूदि जाय, माय मना करै छै, बच्चा चिचियाइ छै, दलक धुमुक्का, लेकिन ओ धुमुक्का स्नेह रूपी रहै छै। बच्चाके सिखबै लेल रहै छै मुक्का। यदि नहि ओहि तरहक हेतै व्यवहार तखन फेर तऽ उचक्का भऽ जेतै। तैं कठोर बनि जाइ छथिन पिता माता। माता पिता नारियल के समान छथिन। अपना से पैघ व्यक्ति जिनका अहाँ कठोर बुझि रहल छियनि, बुझियौ नारियल के समान छथि, बाहर से कठोर भीतर से कोमल। आ जे बाहर से बेसी मीठ मीठ गप कहे तो बुझिए खतरा छै भाई। एकर चक्कर में पड़ब तऽ कहीं दुलारू नहीं बनि जाए। ताहि दुआरे भगवान कहै छथिन, गह शिशु बच्छ अनल अहि धाई, तह राखई जननी अरगाई। बच्चा आगि छुबै लए जाइ छै, माय नहि छुबऽ दै छै। अहाँ हमर पुत्र के समान छी, भक्त हमर पुत्र छथि, और हमर पुत्र यदि गलत रास्ता पर जाए तऽ ओकरा रोकै के लेल हम रोकबै कि नहि? आब ओहि लए देखबै माय जे जाइ छै पकड़ै लए तऽ बच्चा सब लात लऽ कऽ मारऽ लगै छै मायके, पटकऽ लागल देह हाथके, ओहिमे बेचारी अपनो खसि पड़ै छै, चोट लगै छै, तैयो छोड़ि तऽ नहि दै छथिन। दीप शिखा सम जुवती तन, मन जनि हो सिपतंग। जखन ब्रह्मा जी अहाँके सृष्टि काल में कहले बियाह करे लए, तकला में तऽ मोन तकला में क्या नहीं बियाह के लिया। जखन पिता अहाँके कहले विवाह करे लए, तकला में कहलियनि हम आजन्म ब्रह्मचर्य रहब। आ जखन संकल्प अहाँ कऽ लेलियै हमर शरणागति में आबि गेलहुँ, तखन तऽ हमर काज छी ने अहाँके रक्षा केना करबाक छै ने। इएह छै शरणागति। जखन जीव शरणागति में भगवान के आबि जाइ छथिन, ओहिके बाद पुण्य और पाप भगवान लग पहुँचै छनि, भगवान ओकरा पकड़ि कऽ रखै छथिन, ओ छोड़ि नहि सकै छथिन। एक बेर हम सरकार से पुछलियनि, सरकार मंत्र तऽ हमहूँ सब लऽ लेलियै, हमसब तऽ बड्ड पापी लोक, यदि एक जन्म नहि भजन कयल हेतै तऽ? सरकार कहलखिन जे हमर गुरु महाराज देख दर्शन भऽ रहल है सामने में, कहलखिन हुनका पुनः दोसर जन्म मनुष्य जीवन भेटतै, जे मंत्र लऽ लेने छै, गारंटी छै मनुष्य जीवन भेटतनि, वएह गुरु भेटथिन हुनका, फेर वैष्णव दीक्षा भेटतनि। हम कहलियनि सरकार यदि फेर नहि होय तऽ? कहलखिन फेर भेटतनि तेसरो जन्म, आ 3 फूके चानी, आ तेसर में हुनका भजन करिए टा पड़तै। नारद पुराण में भोला बाबा पार्वती मैया से कहै छथिन, अदीक्षितस्य वामोरु कृतम सर्वम निरर्थकम पशु योनिमवाप्नोति भविष्यति न संशय। जे दीक्षित नहीं छै, जे मंत्र नहीं लेने छै, चाहे कोनो भी मंत्र अहाँ लऽ लिअ, भगवती के मंत्र हो, वैष्णव मंत्र हो, शाक्त हो, शैव हो, ब्राह्म हो, गाणपत्य हो, सौर्य हो, मंत्र दीक्षा ले लिअ, अगर नहीं लेने छै, एहन व्यक्ति मरला के बाद हुनका जानवर के योनि प्राप्त भऽ जाइ छै। हम अहाँके डरा नहि रहल छी, बुझा रहल छी। अहाँके हम इहो दुआरे नहि कहि रहल छी जे हमरा चेला बढ़ेबाक है, ताहि दुआरे नहि। अखन हम अपने चेला छी, अहाँ की चेला बढ़ायब? आ चेला होइके योग्यतो नहि भेलै हमरा सब, लेकिन तथापि लोक तऽ मंत्र तऽ लइए लै छथिन। एहि बेर नियारने रही जे 5 7 गोटे के तऽ जबरदस्तियो माला देबे करबै, लेकिन से बम बम बाबा चलि गेलखिन बीच में, जान बचि गेलनि दादा के। लेकिन एहि बेर दादा के गतैन के जरूर जैतियै ना। पेशकार साहब के सो, लेकिन देखियो हिनकर सबके भाग्य कनी दिन के लिए बच गया ई सब, लेकिन छूटता तो नहीं है भाई। पेशकार साहब कहीं तो नहीं छै, नहीं लेब तो कलकत्ता नहीं जाए, लेबैये पड़तै, कोई उपाय नहीं छै। संकल्प जे हम केलिए से जैन से, जैने से केलिए। बहुत भगत सब हमर छथि, ओ कहता ई नहीं लेब, बोली नहीं लेब तो नहीं आयब। दिल्ली में तते भगत सब परेशान, कहि देलियै जब लाइसेंस लियौ तखन आयब, आ नहि जायब तऽ हम अपन संगमे अपन फल फूल लऽ के जायब, अपन पानिओ लऽ के जायब। मंजूर है भले कष्ट हुए, लेकिन रास्ता पर तऽ नहि छै लोकके, रास्ता पर मे आ नहि तऽ लोकके छै रास्ता पर आने के लिए लोकके कष्ट करऽ पड़ै छै, तऽ करबै भाई। कहै छथिन दीप शिखा सम जुबति तना मन जट सी हो सी पतंग। जखन आजन्म ब्रह्मचर्य के प्रतिज्ञा कलहुँ तखन अहाँके ओहि स्त्री के देख के मन किया भऽ गेल? कहलखिन स्त्री के जे तन छनि ओ दीप के समान छनि और पुरुष के जे मन छनि ओ फतिंगा सनक छनि। फतिंगा होइ छै ने कीड़ा पंख वाला, उड़ के जाके जाके लाइट देखते तो ओकरा होइ छै की छियै, दौड़ गेल आ तते ढाई मारलक जे अपने मरि गेल। संसार के जे स्त्री छथिन ओ अग्नि के समान छथिन। आदर करबनि, अग्नि के आदर करियौ तो दूर से सेक लिअ, हवन कऽ लिअ, भोजन बना लिअ। स्त्री के आदर करियौन तऽ ममतामयी माँ भऽ गेलथि, स्त्री के आदर करियौन तऽ स्नेहमयी बहिन भऽ गेलथि, स्त्री के आदर करियौन तऽ महाराज धर्म रूपी संगनी धर्म पत्नी भऽ गेलथि। लेकिन एकर सबके छोड़ू, खूब सत्संग करू। नारद जी के बड़ा प्रसन्नता भेलनि। नारद जी कहलखिन सरकार यदि अहाँ हमरा एतेक स्नेह प्रेम देलहुँ तऽ हमहूँ एकटा अहाँके कनि निवेदन करऽ चाहै छी कि यद्यपि प्रभु के नाम अनेका, यद्यपि प्रभु के नाम, यद्यपि प्रभु के नाम अनेका, यद्यपि प्रभु के नाम, श्रुति का अधिक एक ते एका, श्रुति कह अधिक ते एक ते एका, राम सकल नामन ते अधिका, राम सकल ते नामन ते अधिका, ओहु नाथ अग खग गण बाधिका, ओ नाथ अग राम सकल नामन ते अधिका, राम सकल नामन ते अधिका। अहाँके नाम तो अनंत है। यद्यपि प्रभु के नाम अनेका, श्रुति कह अधिक एक ते एका, राम सकल नामन ते अधिका, ओहु नाथ अग खग गण बधिका। हे नाथ, अहाँके नाम तो अनंत है, लेकिन हमर विचार है कि जतेक संसार में अहाँके नाम है ओहिमे सर्वश्रेष्ठ नाम राम नाम भऽ जाओ। पाप हरण करे में राम नाम सर्वश्रेष्ठ भऽ जाओ। तैं जे केओ ओहि संसार से जाइ छथिन तऽ हुनका पाछू पाछू लोग राम नाम सत्य है, राम नाम सत्य है। एकर अर्थ ई नहि बुझि लेबै माइंड में जब अन्य नाम भगवान के छोट भऽ गेलै। भगवानक नाम के महिमा छै। तैं वृंदावन के ब्रजवासी सब कहै छथिन रा अक्षर श्री राधिका मां मन मोहन जान, रा अक्षर श्री राधिका मां मन मोहन जान, राम कृष्ण दो एक है पहचानो भगवान। रास राधा मौस मनमोहन, यह जे ज्वाइंट नाम छी राम नाम छी। अहाँ पढ़ियो शास्त्र पुराण के, भगवान श्री कृष्ण के जे स्तुति केलखिन है, कृष्ण भगवान कृष्ण के राम कहि के संबोधन केलखिन, आ देवी भागवत में राम के कृष्ण कहि के संबोधन केलखिन। कनि अंतर नहीं छै। बोले प्रेम से वक्त वत्सल भगवान की जय। वृंदावन बिहारी लाल की जय। जग में सुंदर है दो नाम, दो नाम, दो नाम, दो नाम। जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम। बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम। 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 जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम। जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम। बोलो राम राम राम, राधे श्याम श्याम श्याम। बोलो राम राम राम, बोलो राम राम राम। जग में सुंदर है दो नाम, दो नाम, दो नाम। जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम। बोलो राम राम राम, राधे श्याम श्याम श्याम। बोलो राम राम राम, राधे श्याम श्याम श्याम। माखन ब्रज में एक चुरावे, एक बेर भिलनी के खावे। माखन ब्रिज में एक चुरावे, एक बेर भिलनी के खावे। माखन ब्रज में एक चुरावे, एक बेर भिलनी के खावे। माखन ब्रिज में एक चुरावे, एक बेर भिलनी के खावे। प्रेम भाव से बने अनोखे, प्रेम भाव से भरे अनोखे, दोनों के हैं काम। बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम। बोलो राम राम राम, बड़ी प्रेम से। बोलो राम राम राम। जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम। जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम। बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम। बोलो राम राम बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। भगवान देवर्षि नारद जी के विदा केलखिन है और बड़ा प्रेम से भगवान लक्ष्मण जी के संग ऋषिमुख पर्वत दिस विदा हुई छथि सुग्रीव के दर्शन करे के लेल। आगे चले बहुरी रघुराया, ऋष्यमूक पर्वत निराया। तहरह सचिव सहित सुग्रीवा, आवत देखी अतुल बल सेवा। सुग्रीव के पता चललै, सुग्रीव अपना भय के डर से रहै छै पर्वत पर। दुंदवी नामक दैत्य मैं दानव के बेटा एक दिन बाली के ललकारलकै, हमरा संगे युद्ध करू। तो बाली सुग्रीव के लग गेलथि मारि करै लए, युद्ध करै लए। भयंकर युद्ध हेबऽ लगलनि दुनू गोटे में। छोटका भैया कहलखिन, अहाँ गेट पर ठाढ़ रहू, हम एहि गुफा में युद्ध कऽ रहल छी। बहुत दिन तक युद्ध चललै, महीना 2 महीना तक। एक दिन देखलकै रक्तक धारा बहैत, ओ जे रक्त रहै ओ बाली के रहै। भेलनि जे लागे मारल गेला, आब तऽ हमरो मारि देत। सेने तऽ सेना के संगठन कऽ के एकरा पर विजय प्राप्त करी। वापस जे नगर एलखिन, मंत्री सब जबरदस्ती राज तिलक कऽ देलखिन, राजगद्दी पर राज तिलक कऽ देलखिन। मुंह पर पाथर राखि कऽ भागि गेल रहथिन। बाली जखन मारलखिन तऽ देखलखिन मुंह पर पाथर राखल, बेचारा के बहुत दिन तक परिश्रम करऽ पड़लै ओकरा तोड़े में। और एलै तऽ देखलखिन गद्दी पर बैसल सुग्रीव के, तऽ भेलनि लगे ई छल कपट से भेलै जे भाय हमर मरि गेल, हमर राजगद्दी हड़प लेलक। कतबो मंत्री सब कहलखिन लेकिन बात नहि मानलखिन। भाय के घर से भगा कऽ हुनकर पत्नी के छीन लेलखिन, अपन भावो के अपना घर में राखि लेलथि। सुग्रीव चौदहो भुवन घुमि लेलथि, कतौ भी हुनका अभयत्व प्रदान नहि भेलनि। बाली पछोर ने सब ठाम पछोर करैत मारै छनि, पीटै छनि। एक दिन नारद जी कहलखिन, एहि पहाड़ पर जाकऽ अहाँ रहू, एहि पहाड़ पर में ई नहि जा सके, एकरा श्राप लागल छै। कियाकि ओ दुंदबी नामक दैत्य के जे उठा के फेकलखिन, ओकर रक्त मांस जाके मतंग जी के आश्रम में खसि पड़लै। मतंग जी श्राप दऽ देने रहथिन, ताहि दुआरे बाली ओहि पहाड़ पर नहि जाइ छलै। ओकर नाम छै ऋषिमुख पर्वत, ऋषिमुख पर्वत ओकरा कहल जाइ छै, ऋषिमुख। सुग्रीव देखलखिन दूटा वीर योद्धा धनुष बाण लेने आबि रहल है, तऽ भेलनि जे कहीं हमर भाये पठा देलक हमरा मरबबै लए। सतो महात्मा गजमंद गामी, शाखा मृगस्तत्र चरण चरंतो, दृष्ट्वा विषादं परमं जगाम, चिंता परितो भयभार भग्न। आब तो सुग्रीव को मोने नहीं लगे छे। चिंतित्वा स धर्मात्मा विमृश्य गुरु लाघवम, सुग्रीव परमोद्विग्न सर्वैस्ते वानरै सह। अपन मंत्री सबके बजेलखिन, कहलखिन देखियो हमर भाय के सब किछु छोड़ि देने छी हम, लेकिन तैयो ओकरा कतेक मनमे कष्ट छै हमरा प्रति, ओकर केहन हृदय चंठ छै जे एतऽ जे रहि रहल छी, दुखमय जीवन व्यतीत कऽ रहल छी, से अपना नहि भेलै तऽ कोनो दूटा वीर योद्धाके बोरो प्लेयर के पठा देलक हमरा मारै लए। हमर केहन दुर्भाग्य है। जामवंत जी कहलखिन जे जरूरी नहि छै जे अहाँके मारिए के लेल आबैत हेता, पहिले पता करियौ के जता पता करे ले। हनुमान जी के कहल गेलै, हे हनुमान, अहाँ जाके पवन पुत्र हनुमान जी जे औरस पुत्र छिया पवन देवता के, केसरी के नंदन छियै, शंकर सुवन शंकर के जे अंश छिया, शंकर सुवन मने अंश छिया, शंकर सुवन केसरी नंदन तेज प्रताप महा जगबंदन, जिनकर तेज, जिनकर गुण, जिनकर पराक्रम को पूरा दुनिया को नहीं जानत है, जग में कपि संकट मोचन नाम तिहारो। ततेक बल भऽ गेलै हिनका बच्चे में कि बाबाजी सबके तऽ उठा के जे छै से डम्बल घीचैत रहै छलखिन। एक हाथ पर एकटा बाबाजी, एक हाथ पर एकटा बाबाजी, जेना लोग बॉडी बनबै के लेल ईटा पाथर लऽ कऽ बनबैया, महात्मा सब उठा के फेंक दै। लड़कपन रहे, बालपन रहे, खेल खेल में जाके सूर्य के मुंह में राखि लेलखिन। माँ कहलखिन माँ भूख लागल, कहलखिन जाओ बाहर में बड़ सुंदर सुंदर पियरका फल छै लागल लागल गाछ। भोरे भोर देखलखिन सूर्य भगवान के पहुंच गेलखिन। आ एकला में सूर्य ग्रहण होय वाला रहे, राहु रहे बैसल, ओकरा भेलै जे हमर सरदार कतऽ से आबि गेल। ब्रह्मा जी दोसर राहु कतऽ से पठा देलखिन। ओ जे गेलखिन तऽ राहु के नांगरे पकड़ि लेलखिन। आब राहु तऽ परेशान, कहुना के छोड़ा के भागल। हनुमान जी के भेलनि जे ई सूर्य छियै पियरका फल आ ई छियै करिका फल, जामुन छियै। भागल ब्रह्मा जी लग गेल, देवता सब एलखिन, अस्त्र शस्त्र के प्रहार कयल गेलनि जे सूर्य के बाहर करियौ। इंद्र मारि देलखिन, टुड्ढी टूटि गेलै, ई दाढ़ी टूटि गेलै सपाट, एकर नाम छियै हनु, तैं हिनकर नाम हनुमान पड़लै। पवन देवता तऽ हावे बंद कऽ देलखिन, ऑक्सीजने समाप्त। समस्त देवता अस्त्र शस्त्र सेहो देलखिन और संगे इहो वरदान देलखिन जे संसारक कोनो भी अस्त्र शस्त्र के प्रभाव हिनका पर नहि हेतै। पवन देवता कहलखिन हमरा से बेसी तेज गति हिनका में हेतै। अग्नि देवता कहलखिन कहियो हम हिनका जरेबनि नहि। ओतबी नहि, सब आशीर्वाद देलखिन अलग अलग। यमराज कहलखिन हमर काल दंड हिनका पर कोनो प्रभाव नहि करतै, तैं अजर अमर छै। लेकिन महात्मा सब श्राप दऽ देलखिन, कियाकि बड़ा उपद्रव करथिन, ई आश्रमे के उठा लै छलखिन एना कऽ। श्राप दऽ देलखिन एकटा महात्मा जे अपन बल बिसरि जेबै। अंजनी माता अहल्या पुत्री कानऽ लगलखिन, कहलखिन कोनो बात नहि, जाहि दिन हिनका सबसँ बेसी जरूरी भऽ जेतनि बलके आ केओ मोन पाड़ि देतनि, ओहि दिन सब बल हुनका याद आबि जेतनि। अखन सामान्य बल हिनकामे रहतनि, ई सबटा काज करतनि। पहुंच गेलखिन भगवान लग और भगवान के बड़ा प्रेम से को तुम श्यामल गौर शरीरा, को तुम श्यामल गौर शरीरा, क्षत्रिय रूप फिरहु बन बीरा, क्षत्रिय रूप फिरहु बन बीरा। कठिन भूमि को मलपद गामी, कठिन भूमि को मलपद गामी, कवन हेतु बीच रहूं बन स्वामी, कवन के बीच रहूं ओ कि तुम तीन देव मह को, की तुम दीन को, नर नारायण की तुम, नर नारायण की तुम, को तुम श्यामल गौर शरीरा, क्षत्रिय रूप फिरहि बन बीरा। हे वनदेव, हे सुंदर महात्मा के रूप धारण करे वाला, हे सुंदर श्याम, अहाँके जे सुंदरता है, अहाँके जे चरण के कोमलता है, धरती पर राखे योग्य नहीं है। अहाँके चरण के जे हम देख रहल छी ओ कमलो से कोमल छी, और ई भूमि अत्यंत कठोर छै। कठिन भूमि कोमल पदगामी, कवन हेतु बिच रही बन स्वामी। लागि रहल है जेना वन के देवता ये रूप धारण कऽ गेल। आकि अहाँ ब्रह्मा विष्णु महेश में से कियो छी अथवा नर नारायण के अवतार छी, या जगतारण कारण भव भंजन धरणी भार। एहि जगत के उद्धार करे के लेल, पाप ताप के नष्ट करे लेल नहीं तऽ अहाँ आबि गेलियै। की तुम अखिल भुवन पति लीन मनुज अवतार, या भगवान के जे अवतार होय वाला छनि, कहीं अहाँ भगवान के अवतार नहीं तऽ छी। भगवान कहै छथिन लक्ष्मण, ई जे व्यक्ति छै तो सामान्य व्यक्ति नहीं छै। ई जे व्यक्ति सामने में देख रहल छनि, ब्राह्मण के वेश धारण केने छथि, ई हिनकर ई वास्तविक स्वरूप नहीं छियै। हिनका भीतर में एकटा और स्वरूप छै, और हिनका ज्ञान कतेक छनि से देखियौ। ना नृगवेद विनीतस्य, ना यजुर्वेद धारिणः, न साम वेद विदुषः सक्यम एवं विभाषितम। जे व्यक्ति ऋग्वेद नहीं पढ़ने है, सामवेद नहीं पढ़ने है, यजुर्वेद नहीं पढ़ने है और अथर्ववेद नहीं पढ़ने है, सांगोपांग व्याकरण के ज्ञान जकरा नहीं हेतै, ओ व्यक्ति एहन सुंदर शब्द नहीं बाजि सकैए। एकर अर्थ छै जे महान विद्वान छथि। अब वास्तविक में विद्यावान गुणी अति चातुर राम काज करबे को आतुर। हमरा अहाँ लगमे ज्ञान तऽ भऽ जाइए, विज्ञान तऽ भऽ जाइए, विद्या तऽ भऽ जाइए, लेकिन राम काज करबे को आतुर नहीं, संसार काज करबे को आतुर। की ज्योतिषी भैया दंडवत, संसार काज करबे को आतुर और हनुमान जी के राम काज करबे को आतुर। ई केहन ज्ञानी छथिन जे भगवान सूर्य कहलखिन अहाँके हम ज्ञान देब। भगवान सूर्य लगमे जाके पढ़लखिन हनुमान जी महाराज सबटा, आ दक्षिणा दै के बेर एलनि, कहलखिन दक्षिणा मांगू गुरुजी। सूर्य भगवान कहलखिन हमर एकटा बेटा है सैन, ओकरा कनि एक रति छोड़ा दियौ, रावण के बंदी बनल है, रावण बंदी बना के रखने रहथिन सैन के, छोड़ा देलखिन। और किछो सरकार? कहलखिन अब एकटा काज और करू, हमर पुत्र छथि सुग्रीव, सूर्य भगवान के पुत्र छथिन सुग्रीव, अंश से जाके सुग्रीव के रक्षा करू, बड़ा अब्बल दुब्बल छै, अहीं टा रक्षा कऽ सकै छी। देखियौ कतौ हनुमान जी महाराज स्वयं महादेव सूर्य पुत्र सुग्रीव के महाराज कहि कहि के प्रणाम करै छथिन। लंका में जखन प्रवेश केलखिन, मसक समान रूप कपि धरही, लंका प्रविश सुमिर नर हरि। नरम राम जी के हरि में सुग्रीव के प्रणाम कऽ के लंका में प्रवेश केलखिन। जय सुग्रीव जय श्री राम कहि के प्रवेश केलखिन लंका में। ई छियनि हुनकर आदर्श गुरु भक्ति। तऽ बिना गुरु कृपा के भगवान प्राप्त नहीं हेतै। हनुमान जी महाराज गुरु के सेवा केलखिन, तकर प्रभाव की छियनि, सुग्रीव भेटलखिन, आ सुग्रीव भेटलखिन तऽ भगवान भेट गेलखिन। आइ सुग्रीवे ने पठेलखिन, जाओ जाके परीक्षा लियौन तऽ के छियै अहीं सब। जाकि महाराज कहलखिन हम दशरथ नंदन राम और लक्ष्मण छी, हमर धर्म पत्नी जानकी जी के हरण भऽ गेलनि। सुनैत देरी हनुमान जी महाराज चरण पर खसि पड़लखिन। हे नाथ, हम अहाँके बिसरि गेलहुँ कियाकि हम तऽ पापी छी, अहाँ किया हमरा बिसरि गेलहुँ से हमरा कहू। एक मैं मंद मोह बसा कुटिल हृदय अज्ञान, उनि प्रभु मोहि बिसारऊ दीन बंधु भगवान। अहाँ तऽ दीन बंधु छी ने, हमरा बिसरि गेलहुँ अहाँ। भगवान कहलखिन हनुमान जी अहाँ कतौ हम बिसरि जाय, आ देखियौ अखन तक परिचय नहि भेलै, अहाँ कतौ बिसरि जाय, अहाँके हम ओहिना स्नेह करै छी जेना हम लक्ष्मण जी करै छनि, ओतबी नहि लक्ष्मण से दुगुना प्रेम हमरा अहाँ से। सुनु कपि जिय मानसी जनि ऊना, जय मम प्रिय लक्ष्मण ते। आ हनुमान जी महाराज निवेदन केलखिन सरकार एहि पहाड़ पर अहाँके परम भक्त रहै छथि, हुनका से मित्रता कऽ लियौ ने, जो गति तोरा सो गति मोरा से वाला बात छै सरकार, अहीं टा कृपा कऽ सकै छी। सुग्रीव से मित्रता करा देलखिन। सुग्रीव अपन संपूर्ण कहानी दुख भरी कहानी सुनेलखिन है, भगवानो अपन दुखक बात सुनेलखिन, हमरो पत्नी कहिना राक्षस लऽ के चलि गेल, अहाँके तऽ अपन भाये लऽ के राखि लेने। सुग्रीव के मोन पड़लनि एक दिन ऋषिमुख पर्वत के शिखर पर रही, एकटा राक्षस लऽ के जाइत रहे, एकटा अबला नारी के तो गहना के पोटरी खसा देने रहे। कहलखिन लगैए ठीक है वो जानकीए हेतै, आनि के देलखिन पोटरी, तो भगवान के तो एक एक गहना चिन्हल रहे। भगवान तो अपना हाथ से जानकी जी के गहना पहिराबै छलखिन। भगवान के नेत्र से अश्रुधारा भऽ लगलै। लक्ष्मण चिन्है छी एहि वस्तु के, ई चूड़ामणि हमर जानकी के छियनि, ई कान के झुमका छियनि, ई कंठहार छियनि, ई डारक डरकस छियनि। लक्ष्मण जी के नेत्र सजल भऽ गेलै। लक्ष्मण जी कहै छथिन भैया ना हम जानामि केयूरे ना हम जानामि कुंडले, नूपुरे तो विजानामि नित्यम पादा विवंदनाथ। देखियो, संबंध कते पैघ चीज छियै। भौजी के अब दियोर के संबंध केहन संबंध छै से देखियो। आइ काल्हि तऽ संबंध के बाते नहि कहियो, की संबंध भऽ गेलै भगवाने बुझै छथिन। आब दियौ होली के हुरदंग तऽ सब संबंध समाप्त भऽ जाइ छै। लेकिन लक्ष्मण कहै छथिन, हम ई केयूर के नहि चिन्है छियै। ना हम जानामि केयूरे, ना हम जानामि कुंडले, ई कानक झुमका, नाकक नथनी, मंग टीका, एकरा हम नहि चिन्है छी सरकार। भगवान कहलखिन, तहन ककरा चिन्है छियै? कहलखिन, ई पैर में जे हमर माँ नूपुर पहिरै छलै, एहि पैरक नूपुर के हम चिन्है छी, कियाकि रोज जखन अपना माँ के प्रणाम करै लए, दंडवत प्रणाम करै लए, चरण स्पर्श कऽ के प्रणाम करै लए जाइ छलखिन हेँ, तऽ पैर में का नूपुर हमरा रोज दर्शन दै छलै। एकरा चिन्है छी, हमर माए के छियै, ई निश्चित हमर माँ के छियै, ई हमर भाभी माँ के छियै। भगवान सजल नयन भऽ गेलखिन। सुग्रीव ढाढ़स देलखिन, सरकार अहाँ चिंता नहि करू, अहाँके हम जरूर सहायता करब। भगवान कहलखिन, आब अपन सुनाउ। कहलखिन, हमरो वएह बात, ओहिना हमरो संगे सरकार छै घटना। भगवान कहलखिन, ऐसा अहाँ मित्र छी। अग्नि स्थापना कऽ के भगवान साक्षी मानि के, अग्नि के साक्षी मानि के मित्रता स्थापित केलखिन। भगवान कहै छथिन, जे न मित्र दुख हो दुखारी, जे न मित्र दुख हो दुखारी, ते नहीं बिलोकत पातक भारी, ते नहीं बिलोकत पातक भारी, ते नहीं बिलोकत पातक भारी, ते नहीं बिलोकत पातक भारी। निज दुख गिरि सब रज करी जाना, निज दुख गिरि सब रज कर जाना, नेत्रहि दुख रज मेरु समाना, नेत्रहि दुख रज मेरु समाना, जेन मित्र दुख होई दुखारी, जेन मित्र दुख होई दुखारी, देत लेत मन संकन धरई, देत लेत मन संकय धरई, बल अनुमान सदाहित करई, बल अनुमान सदाहित करई, बल अनुमान सदाहित करई, बल अनुमान सदाहित करई, बल अनुमान सदा। जेन मित्र दुख होई दुखारी, जे मित्रक कष्ट के देख के दुखी नहीं भेल, ओ मित्र मित्र नहीं भेल। आन घड़ी जतेक स्नेह करिए ताहिसँ बेसी विपत्ति काल में स्नेह करबाक चाही। कते कहलखिन 100 गुना बेसी स्नेह करबाक चाही विपत्ति में, लेकिन उल्टा छै, खुशी में लोग गोर लगाई दै छै, विपत्ति काल में देबै ने तऽ किछु दबाइयो आबि जेतै, नहि छै? खुशी में रंग बिरंग चीज होइ छै, विपत्ति काल में 1 किलो सेब लऽ के जइयौ तऽ किछु कनि भऽ जेतै भाई। ई छी विपत्ति। सुग्रीव के विश्वास नहि भेलनि जे भगवान हमर मदद करतै। दुंदुबी नाम के दैत्य के जे मारने रहथिन, तिनकर जे अस्थि रहनि, हड्डी रहनि, तकरा देखेलखिन। भगवान औंठा लऽ के मारलखिन तऽ 10 योजन दूर जाके खसलै, तखन विश्वास भेलै। फेर कहलखिन, सरकार एकटा और कनि परीक्षा दैये दियौ। 7टा तारा गाछ रहे, एकरा एक बाण में जे केओ काटि देतै वएह बाली पर विजय प्राप्त करे। आनंद रामायण में कथा छै, एक दिन बाली 7टा तारकुन के फल अनलकै। तारकुन, तार, ताल फल ओ आनि के रखलकै, तऽ ओहि पर में जे छै से एकटा साँप आबि कऽ बैस गेलै। सबके तऽ ऊँचके चीज नीक लगै छै। साँपके देह अशुद्ध होइ छै, साँप जे चीज पर चलि जाइ छै ओकरा धोबाक चाही, ओना नहि खेबाक चाही। या नहिए खाए सएह बढ़िया। नहीं देलखिन जे घरोमे जे कोनो भी वस्तु है ओकरा जे छै से यदि अहाँके ओ झाँपल नहि है, बाहरमे है, ओकरा कनि विचार कऽ के खेबाक चाही। आब जे बैस गेलै, बालीके बड़ा कष्ट भेलै। बाली श्राप देलकै ओहि साँपके जे तोरा देहमे 7टा शंकु ओहि तारा गाछमे से निकलि कऽ तोरा देहके फाड़ि देतौ, तू हमर तारकुनके अशुद्ध कऽ देलक। ओहिमे से शंकु निकललै, ओकरा फेकलकै, पूरा देहके फाड़ि देलकै ओकरा। अब जाकि देहमे ओकरा ओकरा भेलै, एकटा तारकुन एतऽ, एकटा तारकुन ओतऽ, एकटा तारकुन ओतऽ, एकटा तारकुन ओतऽ, एकटा तारकुन ओतऽ। मने तारा गाछ एक सीध मे नहि रहै, वएह भऽ गेलै तारा गाछ। ओ एकटा एतऽ रहै, एकटा ओतऽ, एकटा ओतऽ, एकटा ओतऽ, एना एना करै, एना करै। तो साँपो श्राप दऽ देलखिन जे जे एहि तारा गाछ के कटतौ सएह तोरा मारतौ। कहलखिन सरकार आब ई तारकुन के जे कटतै तारा गाछ के, बाण जे चलेबै तऽ बाण सीधा जेतै ने यौ, एना एना नहि ने बाण जेतै। बंदूक चलेबै से सीधे जेतै ने। ई कैरम बोर्ड नहि ने छै, एना मारियो तऽ तस्वीर के इम्हर से इम्हर जाके गोटी के जे छै से गड्ढा में जाके खसा देतै। रिवर्स रिवर्स स्वीप नहि ने करबै अहाँ, क्रिकेट नहि ने छियै रिवर्स स्वीप मारि देबै। ई तऽ डायरेक्ट सीधा संधान के स्ट्रेट ड्राइव कयल जाइ छै। भगवान ओतऽ वाल्मीकि रामायण में प्रतिज्ञा करै छथिन, यदि हम महामुनि विश्वामित्र जी के शिष्य छी तऽ हमर बाण लक्ष्य भेदने बिना वापस नहीं आवे। किनकर साक्षी मानलखिन? गुरु जी के। गुरु के वचन पर देखियो कते विश्वास छनि भगवान के। गुरु के कखनो बिसरबाक नहीं चाही। शिष्य के प्रथम कर्तव्य छियनि जे सदैव अपन गुरु के नाम जस के आगू बढ़बै, हरदम प्रशंसा गुरु जी के सदैव। ई शिष्य के कर्तव्य छी। हमर गुरु जी आब तऽ बूढ़ भऽ गेलखिन, जा एहन गुरुए किया कहलक गुरु बूढ़ भऽ गेल? गुरु कतौ बूढ़ हेथिन? भगवान कतौ बूढ़ होइ छथिन? अरे गुरु भगवान छथिन। हमर गुरु मरि गेलखिन, गुरु कतौ मरलखिन है तक? एहन गुरु केबे किया केलहुँ जे गुरु मरि गेला अहाँके? गुरु कहियो ने मरै छै। गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री। इस शरीर तो सबक छूटते में ब्रह्मो जी के शरीर छूटा पड़ता है, छोड़ा पड़ता है, लेकिन गुरु तो अमर तत्व छथिन। अच्छा गुरु के जे हम पूजा करै छियनि से सामने में बैसल रहै छथि हरदम, अंतरे मन से गुरु के पूजा करै छियनि, रोज करै छियनि। गर्ग संहिता में देलखिन पहिलुक पूजा गुरु के पूजा। स्नान केलहुँ, चंदन तिलक केलहुँ, वस्त्र इत्यादि से पवित्र भऽ के बैसलहुँ, तऽ सबसे पहिले पूजा किनकर? पहिले गुरु के पूजा। तो गुरु के पूजा दू प्रकार से, बाह्य पूजा, आभ्यंतर पूजा। बाहर में यदि अहाँके हुनकर छवि छनि तऽ अहाँ दऽ देलियनि तुलसी फूल देलियनि, हुनका प्रसाद भोग लगेलहुँ, ठीक छै। और एकटा छै आँखि बंद कऽ कहीं ध्यान करियौ जे हमर ई ब्रह्मांड जे है, ई हमर ई जे मस्तिष्क है, एहि एहि ऊपर में एहि ब्रह्मांड में एकटा कमल के पुष्प छै बड़ा सुंदर, और ओहि कमल के फूल के ऊपर में सिंहासन, ओहि पर में हमर गुरुजी विराजमान छै। गुरुजी अभय बर दऽ रहल छै और गुरुजी के माध्यम से हुनकर हाथ से अमृत के वर्षा भऽ रहल छै, स्नेह के वर्षा भऽ रहल छै, कृपा के वर्षा भऽ रहल छै। हुनका से बात करियौ मोने मोने, हुनका प्रणाम करियौ, हुनका लग में जाइयौ। जेना सद्या गुरुजी आबि जाइ छथि हुनका लग में जाइ छियनि, प्रणाम करै छियनि, हुनका लग में जाके बैसियौ, मोने मोन हुनकर पूजा करियौ। ई छै प्रथम पूजा। बाहरी पूजा तऽ बहुत लोग करै छै, कहियो काल आँखि बंद कऽ के सेहो पूजा करियौ ने भाई। जेना बाहर में अहाँ जाइ छियै मंदिर, पोखरि में जाके पानि लै छियै, मंदिर पर जाके भगवान के जे जे क्रिया करै छियै ने से मोने मोन नेत्र बंद कऽ के सोचियौ हम सीताराम जी के मंदिर पर जा रहल छी, सामने में दहिना कात पोखरि छै, घाट पर उतरि गेलहुँ, चरण धो के बड़ा प्रेम से जल लेलहुँ, तो जल आनि के सीताराम जी के मंदिर गेलहुँ, जाके प्रणाम दंडवत प्रणाम के लिए। अच्छा प्रणाम कखनो भी सीधे सीधे नहीं करबाक चाहिए, हमेशा याद राखो। मंदिर में जखन प्रवेश करी सीधा प्रणाम नहीं करबाक छै। सीधा मने बुझलियै, भगवान के सम्मुख जाके नहीं पड़ रही, भगवान के बायां साइड जाए, भगवान को दाहिना भेलै एहि साइड जाए या एहि साइड जाए, और तखन उत्तर मुहे यदि एहि साइड गेलियै तऽ उत्तर मुहे बैस के प्रणाम करबाक छै, या एहि साइड छियै तऽ दक्षिण मुहे बैस के प्रणाम। इसे किया सामना सामनी किया ने प्रणाम? कहलखिन सामना सामनी एहि दुआरे नहि प्रणाम जे भगवान के जतऽ मंदिर छनि, भगवान के जतऽ विग्रह छनि, हुनका सामने में 24 घंटा वेद भगवान हुनकर पार्षद सब स्तुति करैत रहै छथिन हरदम। तऽ जहिना भगवान के पीठ देखेनाइ वर्जित छै, तहिना भगवान के भगत के सेहो पीठ देखेनाइ वर्जित छै। तऽ मंदिर पर जखन जाय तहन तखन तखन दहिना तरफ या बामा तरफ से जाके भगवान के प्रणाम करू। ई नियम छै, सीधे सीधे नहीं। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। तो भगवान आयु बाण के संधान कऽ के तारा गाछ के काटि देलखिन है और बाली के गर्दन में इंद्र के देल पुष्प माला रहे। इंद्र के तपस्या कऽ के पुष्प के माला ओ प्राप्त केने रहे। जे फूलक माला ओ धारण करै छलखिन है, सामने वाला व्यक्ति के आधा बल हुनका में आबि जाइ छलनि। तो भगवान ओहि सांप के मुक्त कऽ देलखिन। ओ जे फसल अखन तक जीवते रहे, ओ सांप ओहि तारा गाछ में फसल, भगवान ओकरा मुक्त कऽ देलखिन। भगवान आदेश देलखिन जाकऽ ओकर गर्दन से माला अहाँ निकालि लिअ। आनंद रामायण के बात कहि रहल छी कनि अहाँके। एहिमे तऽ सुग्रीव के पठेलखिन हँ, बड़ा भयंकर युद्ध भेलै ने, तऽ ढंग से पीट देलकनि सुग्रीव के। सुग्रीव कहलखिन सरकार जखन मारे खुएबाक रहए तऽ भने एहिसँ पहिले तऽ रहबे करी ठीके ठाक, ई देह के चमड़ा ओदारि देलक, कोन जरूरी रहै अनेरो। हँ, मने अहूँके इच्छा भेल एक बेर कनि एकरा ढंग से पिटवा दिए। भगवान कहलखिन देखियौ हम नहि बुझि सकलहुँ, दुनू गोटे के मुँह एके रंग, अब बाण चलैबते कहीं। आ देखियौ भगवान के भगवान नहि चिन्हथिन, भगवानक गप देखियौ। इएह दुआरे तऽ रगड़ि देलकनि मिथिलामे मिथिलानी सब, अनका ने किछु कहि देथिन, मिथिलानी लगमे तऽ नहि किछु कहि देथिन। अहाँ छी भितरिया बदमाश, की कहै छै चिन्हबे नहि कलौ। सब ही नचावत राम गोसाई, नाचहि नर मरकट की नाई। ये भगवान किया पिटवा देलखिन से पता है? भगवान पर विश्वास किया नहीं केलखिन, भगवानक परीक्षा किया लेलखिन। भगवान कहलखिन तू हमर परीक्षा लेबक, तोहर नहीं लेबक। भगवान पर हमेशा डायरेक्ट विश्वास करियो, आ एना कऽ देता तहन हमहूँ एना कऽ देबै, ई विश्वास नहीं छियै। ई तऽ भेलै सौदाबाजी, जे हमरो ई दऽ देता तऽ हमहूँ दऽ देबै, सएह ने छै। कोबला जे लोक करै छै ताहिमे तऽ इएह कहै छै हमरा जखन एना भऽ जाय तहन हमहूँ एना कऽ देबै, ई भेलै सौदाबाजी। विश्वास कऽ लिअ भगवान पर पूर्ण। भगवान कहलखिन जे सर हमहूँ विश्वास, हमहूँ अहाँके परीक्षा लेलहुँ जे अहाँ मित्र होइ जो कि छी कि नहि छी। से जीवनमे तैं दुख अबै छै व्यक्तिके। आ पूर्ण विश्वास जखन भऽ गेलनि, भगवान छुलखिन, सबटा दर्द समाप्त, तऽ भगवान एक ही बाण में बाली के संधान कऽ के भगवान खसा देलखिन। बड़ा बिकल महिसर के लागे, कोनी उठी बैठ देखी प्रभु आगे, हृदय प्रीति मुख बचन कठोरा, बोला चितय राम की ओरा। धारा महे तू अब तर हूँ गोसा, धारा महे तू अब तर धारा महे तू अब तर हूँ गोसा। धारा महे काली कहै छथिन भगवान से, मारे हो मोही व्याध की नाई, मारे हो मोही व्याध की नाई, मैं बैरी सुग्रीव पिया, मैं बैरी सुग्रीव। एक एक शब्द पर गौर करियो। अब गुण कवन नाथ मोहि मारा, अब गुण कवन नाथ महिमा, मैं बैरी सुग्रीव पिया, मैं बैरी सुग्रीव प्यारा। मैं बैरी सुग्रीव पिया, मैं बैरी सुग्रीव पिया। विषार्य सर्वतो दृष्टिम काननम कानन प्रिय। भगवान से कहै छथिन जे अहाँ अपना आपके भगवान कहै छी, अहाँ कहै छी रघुवंशी हम छी, आग पिता के नाम सम्राट दशरथ जी छियनि जे धर्मक धूरी छलाह। हमरा तो बड़ा अविश्वास भऽ रहल है जे अहाँ अपन पिता के पुत्र छी कि नहि छी, आ रघुवंशी छी कि नहि छी। रघुवंशी वीर के एहन स्वभाव नहि छै। यदि अहाँके युद्ध करबाक रहै तऽ हमरा सामना सामनी आबि कऽ युद्ध करितहुँ। अहाँ हमर दुनू भायके दुश्मनी रहै, एहिमे अहाँ किया हमरा बाण मारलहुँ? अहाँ के अधिकार देलक बाण मारे? अहाँ कहै छी हम धर्मके रक्षक छी, अहाँ कहै छी हम धर्मक रक्षक छी। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो बीच में तो दूटा कुर्सी दऽ दियौ। तखन मुकेश जी, ओ कुर्सी कतऽ दियौ? तऽ ओतहि दऽ दियौ, बीच में दियौ। प्रसंग लोक नहि बुझै छै कोन प्रसंग। ओतहि ओहि बीच में दियौ ने, बीच में पर जाम करू तऽ दुनू टा दियौ ओतहि। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। वृंदावन बिहारी लाल की जय। जय। धर्म हेतु अवतरे गोसाई। अहाँ कहै छी हम धर्म के रक्षक छी, ई कोन धर्म छियै? मारहि मोहि व्याध की नाई, ई तऽ व्याधा जकाँ कतौ से तीर चला देलियै अहाँ। अहाँके संगे तऽ हमरा कोनो दुश्मनी नहि है, सूर्यवंश संगे तऽ कोनो हमरा दुश्मनी कहियो नहि रहल। पर यदि अहाँ धर्मात्मा छी, यदि अहाँ भगवान छी, तऽ भगवान समदर्शी होइ छथिन। मैं बैरी सुग्रीव प्यारा, सुग्रीव की दऽ देलक जे सुग्रीव से बेसी प्रेम भऽ गेल अहाँके और हम अहाँके दुश्मन भऽ गेलहुँ? कथी लेल सुग्रीव से अहाँ दोस्ती केलहुँ? जे अहाँके पत्नीके हरण भऽ गेल छनि तैं? हमरा साहेबके बात करितहुँ, रावण के संपूर्ण लंका उठा के अहाँके चरण में रख देता। यहाँ की उचित नहीं है। हृदय प्रीति मुख बचन कठोरा। गोस्वामी बाबा कहै छथिन, भीतर से नहि बाजि रहल छै, बाहर से बाजि रहल छै, कियाकि ओकरा इच्छा छै जे भगवान के मुख से हम किछु सुनी। भगवान के दर्शन तऽ भइए गेल, भगवान के वचनामृत सुनि कऽ सो हम पवित्र भऽ जाए। कियाकि तारा कहने रहती कि हुनका संग में अयोध्या नरेश दशरथ जी के पुत्र राम छथिन, अहाँ नहीं जाओ युद्ध करे के लिए। आनंद रामायण में कहै छथिन बाली, तारा अहाँ नहीं बुझै छी, हमरा से जीवन में एकटा अपराध भऽ गेलै, बहुत पैघ अपराध भऽ गेलै, ओकर प्रायश्चित नहीं छै कोनो। एक तऽ अपन भायके हम मारलियै आ ताहि पर से अपन भावो जे बेटी सनक होइ छै तकरा हम अपना घरमे राखि लेलहुँ। एहि पापक प्रायश्चित हमरा तखने हैत जखन हम राम जी के हाथसँ मारल जायब, तखने हमर मृत्यु हैत। और एकटा बात कहू अहाँके, हम जैन से सुग्रीव के भगा देने छी घर से, राम जी के आनि के हमर उद्धार करवा दे। आनंद रामन बाली कहे ताहि दुआरे, हे नाथ, कोन अवगुण से हमरा अहाँ मारलो से बाजू। प्रश्न केलखिन ओ, तऽ भगवान कहलखिन, बाली, ई संपूर्ण जगत के जे अहाँ देख रहल छी ने, ई धरती के, विसारे सर्वतो दृष्टि काननम कानन प्रिय, ई जंगल पर्वत नदी नद तालाब सहित संपूर्ण सप्तद्वीपवती वसुंधरा पर अयोध्या के राज्य छै, अयोध्या के राज्य छै। आ अयोध्या के राजा अखन के छियै? श्रीमान भरत जी महाराज। आ भरत जी के हम सब के छियनि? सेवक छियनि। भगवान कहै छथिन, हम भरत जी के सेवक छियनि। भरत जी हमरा आदेश देने छथि, एहि धरती पर कतौ अत्याचार होय तऽ ओकर सामना करबाक। अहाँ जे हमरा कहि रहल छी धर्म हेतु अवतरे गोसाई, अहाँके कोन धर्म रखलियै अहाँ हमरा कहि रहल छी। अनुज बधू भगिनी सुत नारी, सुनु सठ कन्या सम ए चारी। अपना से छोट भाई के जे पत्नी होइ छथिन ओ के होइ छथिन? बेटी होइ छथिन। भावो मने बेटी, भगिनी जे होइ छथिन ओ बेटी होइ छथिन। बहिनो बेटिए के समान होइ छथिन। बहिन के बेटी सो बेटी के समान, और बहिन के बेटा के पत्नी सो बेटी के समान। माने इन संसार में समस्त स्त्री के एहि तरह सन के संज्ञा देलखिन हँ। भगवान कहै छथिन, इनहि कुदृष्ट बिलो कहीं जोई, ताहि बधे कछु पाप न होई। जकरा मने बेटी के, बहिन के, भगिनी के, भावो के, कोनो भी स्त्री के यदि गलत नजर से केओ देख रहल है, ओकरा वध करे में कोनो पाप नहीं छै। ताहि बधे कछु पाप न होई। अहाँ तो पाप केबे कलहुँ। दोसर बात, अहाँ जे हमरा कहलहुँ जे गाछक और से मारि देलहुँ, अहाँ जानवर छी। जानवर के लोग दिन तक आके मारै छै, जानवर के नियम कानून से मारै छै। कियाकि इहो बात कहि देलखिन एकठाम वाल्मीकि रामायण में देलखिन हँ जे अगर हम अपना भावो के राखि लेलियनि तो हम मनुष्य नहीं छी, हम जानवर छी, हम पशु छी। अब पशु के लाइसेंस नहीं छै चीज के, ओ ककरो से नहीं रहि सकै। पशु में तऽ एक पत्नी व्रत नहीं छै, ताहि दुआरे हम तऽ जानवर छी। भगवान कहलखिन तैं जानवर छी तैं मारलहुँ। जानवर के मारे में कोनो कानून नहीं छै। जानवर यदि हिंसक भऽ जाय, ओहि जानवर के मारे में कोनो नियम कानून नहीं छै। आइ तक देखलियै बाघ के आगू जाके लोग मारे, सिंह के आगू में जाके मारे? ओकरा औरे घात से मारल जाइ छै। कुकुर के कहि के तऽ नहि लोक मारै छै, रुक मारै छै तोरा हम कनि आ इम्हर, कतौ से झटा फेंक देलक। एहि तरह जखन भगवान ज्ञान देलखिन तऽ भगवान के वाणी सुनि के बाली पवित्र भऽ गेलै। सुनत राम अति कोमल बानी, बाली शीस पर सौ निज पानी। बाली मस्तक नीचा कऽ लेलखिन तऽ भगवान अपन हाथ ओकरा मस्तक पर देलखिन। हाथ दैत दरी ओकर सब दर्द समाप्त भऽ गेलै। भगवान कहलखिन बाली, यदि अहाँके अपना देहे से बड प्रेम है, अहाँके जीवित कऽ दै छी। कानऽ लगलखिन, सरकार आब हमरा प्राण नहीं चाही। जे भाग्य के लेल ऋषि मुनि महात्मा जीवन भरि अहाँके नाम लै छथि, लेकिन भाग्य प्राप्त नहीं छनि, हमरा अनायास प्राप्त भऽ गेल। जे हमर भाय एहन धर्मात्मा भेल तै ने अहाँके दर्शन हमरा भऽ रहल है। ताहि दुआरे कुलमे अगर केओ धर्मात्मा छथि, भक्त छथि, तऽ हुनकर आदर केनाइ सीखू। भगत के कखनो अनादर करे के प्रयास व्यक्ति के नहीं करबाक चाही। जा सुनाम बल शंकर काशी, देत सबहि समगति अविनाशी। मम लोचन गोचर सोई आवा, बहुरी की प्रभु अस बनी बनावा। आय हमरा भगवान अहाँके दर्शन भऽ रहल है, हमरा किछु नहीं चाहिए। भगवान से बस इतनी प्रार्थना करै छथिन, अब नाथ करी करुणा बिलोक, नाथ करी करुणा देहु जो पर मागऊ, देहु जो पर मागहु, देहु जो पर मागहु, देहु जो बर मागहु, जय जोनि जन्मौ कर्म बस, जय जोनि जन्मौ कर्म बस, हम राम पद अनुराग, राम पद अनुराग। अब नाथ करी करुणा बिलोक, अब नाथ करी करुणा। हे नाथ, बस एक ही चीज चाहिए, जे जोनी में जाकर जन्म ली, अहाँ के भगत बनी, अहाँ के भजन करी, और यदि कृपा करवा के तो हमर पुत्र अंगद पर में कनी कृपा करी, हम सब इनकर हाथ पकड़ लो। यह तनय मम सम विनय बल, कल्याण प्रद प्रभु लीजिए, गही बाह सुर नरनाह आपन, दास अंगद कीजिए। अपन पुत्र के हाथ धरा देलखिन। हरेक पिता के यह कर्तव्य छियै जे अपना पुत्र के भगत बनाबै, भगवान के सौंप देबाक चाहिए। अब सौंप दिया, इस जीवन का सब भार तुम्हारे हाथों, उद्धार पतन अब मेरा है, सरकार तुम्हारे हाथों। एहि तरह भगवान के विनती करे प्राण के त्याग कऽ देलखिन हैं और भगवान सुग्रीव के द्वारा बाली के दाह संस्कार कर देलखिन। सुग्रीव बहुत कानै छथि, एहन राज्य लऽ के की करब हम जखन भय नहि रहल हमरा। अंगद के युवराज घोषित कयल गेलनि। तारा व्याकुल रहे तऽ तारा के सेहो पंच महाभूत के ज्ञान दैत भगवान सांत्वना देलखिन हैं। भगवान प्रवर्षन पर्वत पर जाके निवास करै छथि। वर्षा ऋतु आबि गेलै हँ महाराज, भगवान के विरह वेदना बढ़ि गेलनि हँ। अब समय आबि गेलै वापस, वर्षा ऋतु समाप्त भऽ गेलै। बसंत के समय जखन एलै हँ, बरसागत निर्मल ऋतुआ, बरसा बरसागत निर्मल ऋतुआ, सुदिन तात सीता के पाई, दिन तात सीता के पाई, सुदिन तात सीता एक बार कैसहु सुधि जानो, कालहु जीत निमिष महु आना, बरसागत निर्मल ऋतुआ, सुदिन तात सीता के पाई, सुग्रीवहु मोहि और बिसा, सुग्रीवहि सुधि मोर बिसा, पावा राज कोसपुर नारी, हे लक्ष्मण, वर्षा ऋतु बीत गेल, सुंदर समय आबि गेल, लेकिन अखन तक जानकी जी के कोनो खोज नहीं। मगर सुग्रीव तो बन डूबि गेलथि भोग विलास में। बहुत दिन का बाद चकाचक राज भोग भेटलै ने। हे अनुज, हे लक्ष्मण, एक बेर यदि पता चलि जेता है तो कालो पर विजय प्राप्त कर सकै छी। एक बेर कनि जाके ओकरा कहियो तऽ जे जे बाण से बाली के मारने रहियो, बाण हमरा लग में सधल नहीं, एखनो और है और रास्ता एखनो बंद नहीं भेलै, खालिए छै। जे बाण से बाली के मारली वह बाण से सुग्रीव के वध कर देबै। लक्ष्मण जी के तऽ इशारा दे के मात्र छलै, सलय खरड़ी आगि लागि गेलै। लक्ष्मण जी कहलखिन हम तऽ पहले से कहैत रही, ओ कायर है। धनुष बाण पर टंकार देलखिन, वध केने अबै छी। भगवान कहलखिन नहीं नहीं, मित्र छी हमर, समझा बुझा कर हुनका मारि नहि देबै काली। और लक्ष्मण जी गेलखिन तऽ किष्किंधा नगरी हिलऽ लगलै, बानर तानर के उठा के फेंकऽ लगलखिन सबके एक दिस। सुग्रीव के बजाओ, सुग्रीव सुतल घर में। हनुमान जी महाराज विचार कलनि, अखन तक सुग्रीव ध्यान नहीं देलखिन। तारा से जाकर मंत्रणा कऽ के आ सुग्रीव जी से मंत्रणा कऽ के दूत पठा देलखिन चारू दिशा। आ ताबे में तऽ लक्ष्मण जी, लक्ष्मण के जे कोप छनि पूरा धरती हिल गेलै महाराज। लेकिन तारामती आबि के करी विनती मंदिर ले आए, कर विनती मंदिर ले आए, कर विनती मंदिर ले आए, चरण पखारी पलंग बैठाए, चरण पखारी पलंग बैठाए, तारा सहित जाए हनुमान, तारा सहित जाए हनुमान, चरण बंदी प्रभु सुजस बखाना, चरण चरण पखारी पलंग बैठाए, चरण पखारी पलंग बैठाए। बड़ा प्रेम से स्वागत केलखिन, सबटा वृत्तांत सुनेलखिन जे सुग्रीव नहीं बिसरलथि हँ। चारू दिशा के लोक सब आबऽ लगलखिन। दूत जखन गेलखिन तऽ सुग्रीव के जतेक सेना सब चारू दिस चारू दिशा से एक एकटा बानर के संग में 10 अरब 10 खरब सेना महाराज छै। जामवंत जी महाराज तस्करे 20 अरब भालू लऽ के एलखिन। कते अरब छियै? कनि बीच बीच में टोकब, अहीं सबके ने संख्या छै बेसी, हिनका तऽ देखते छियै, हिनका सबके तऽ छुट्टी कम छै। असली परमानेंट तऽ श्रोता अहीं सब छी, तैं कखनो कखनो के बीच में टोकि दै छी। ई एम्हर तऽ मोन हेतनि तऽ चलियो जेता ई सब। आ गाम पर में कहने हेबै ने, कनि एक बेर बीच बीच में जाके देखैत रहबै, ताहि दुआरे हिनका सबके छूट देने छियै। की असली तऽ श्रोता इएह सब ने, अहाँ सब मानै छियै? कनि ताली बजा दियौ हिनका सबके लेल। आ एकटा गिरहतनी कहैत रहथिन, भेंट करे लए आयल रहै, कहलथि जाइ छी भनसा कऽ अबै छी। हम कहलियै से किया? तऽ अखन व्यास जी एतै छथिन, भनसा कऽ लेबै, दूटा रोटियो बना के, सोहारी रोटी ने सोहारी। हम कहलियै जल्दी रहो बनेने हो। आ गेला के बाद रोटी जे सुंदर लागत खाय में, लोहा वाला दांत चाहिए। तऽ इहो सब धन्य छै जे अहाँ सबके बनायल खेनाइ खाइत हेता रातिमे। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। यही विधि हो ये बत कही, आए बानर जूथ, नाना बरण सकल दिसी, देखिए कीस बरूथ। बानर कटक उमा में देखा, सो मूरख जो करण चहलेखा। भोला बाबा कहै छथिन एतेक बानर सेना छै आ गिनती नहि लोक कऽ सकैए, के गनि सकैए ओकरा। लेकिन भगवान के देखियौ, भगवान सबके जाके भेंट केलखिन, भगवान सबके भेंट केलखिन। अमित रूप प्रगटे तहि काला, अनंत रूप भगवान, अनंत भगवान अनंत रूप धारण कऽ के सब बानर के जाके, अस कपि एक न सेना माही, राम कुशल जहि पूछी नाही। एकोटा बानर एहन नहि हेतै जकरा भगवान डायरेक्ट भेंट नहि केने हेथिन। और एतऽ यदि बड़का नेता हेथिन तऽ छोटका नेता के भेंट कऽ के चलि जेथिन, सबके क्या भेंट करथिन? कहै जे बारे नहि लागल, जैतहुँ तऽ अहाँ एहिठमा, लेकिन रस्ता अहाँके घर वाला नहि बढ़िया रस्ता बनेलकै के? अहीं ने बनेलियै सरकार। एहन बात छै भगवान सबके। आब तुम्हारे सुग्रीव आबि के चरण में खसि पड़लखिन सरकार। एक तो ओहिना विषय भोगी, ओहिना पशु कामी, नारी नयन सर जाहि न लागा, क्रोध घोर तम निशि जो जागा, यह गुण साधन ते नहीं होई, तुम्हारी कृपा पाव कोई कोई। हे सरकार, लोभ पास जही कर न बंधाया, सो नर तुम समान रघुराया। अहीं के देल विषय भोग में लग गेलहुं, भगवान हृदय से लगा लेलखिन। तुम प्रिय मोहि भरत सम भाई, भरत जकाँ हमर प्रेमी छी। आब तुम्हारा चारि दल बनायल गेलै, पूरब पश्चिम उत्तर दक्षिण के लेल। सबके एकेटा आदेश देलखिन सुग्रीव, ई शरीर भगवान के काज के लेल भेटल है। देहि धरे कर फल यह भाई, भजहु राम सब काम बिहाई। मानव शरीर के सार्थकता भजन में। सोई गुणज्ञ सोई बड़भागी, जो रघुवीर चरण अनुरागी। वह गुणी है, वह बड़भागी है जे भगवान के सेवा करत, जे भगवान के सेवा करै छै। सबके विदा केलखिन, एक महीना के देलखिन समय। दक्षिण दिशा के नेता अंगद जी के बनायल गेलनि, संग में पवन पुत्र हनुमान जी और महाज्ञानी जामवंत जी, नलनील, केसरी, सरभ, सुषेण, गवाक्ष इत्यादि सबटा के सेना के देलखिन, संग कऽ देलखिन। और जखन सब विदा हेबऽ लगलखिन, हनुमान जी के लग में बजेलखिन भगवान, अपन अंगूठी उतार के भगवान मन मुदनी मन मुदित उतारी। जानकी जी जे केवट के दैत रहथिन ओ भगवान, ओहिना अंगूठी तऽ भगवानो लगमे एकटा रहनि, एकटा अंगूठी जानकी जी लगमे। भगवान वएह मुद्रिका देलखिन। ई जखन देबै ने चीन जेतथि और बहुत रास गोपनीय गोपनीय बात सब भगवान कहलखिन है जे केवल भगवाने टा के बुझल छै। वाल्मीकि रामायण में सबटा वर्णन छै। हनुमान जी भगवान के अंग अंग के वर्णन केलखिन ओतऽ। और ओतबी नहि, भगवान कहलखिन हमर पर्सनल एकटा बड़ा गोपनीय नाम है जे ककरो नहि बुझल छै, जे हमरा जानकी जी नाम देने छै। माने बड़ो के नाम असली नाम नहीं लेबाक चाहिए, पत्नियों के असली नाम नहीं लेबाक चाहिए। यदि अहाँके नामे लेके शौक है तो अलग से नाम रख दियौ। जानकी जी भगवान के नाम रख देलखिन करुणा निधान। हनुमान जी महाराज तो कहलखिन ना, सत्य शपथ करुणा निधान की, राम दूत में मातु जानकी, सत्य शपथ करुणा निधान की। ई बात किनका बुझल छनि? केवल जानकी जी के बुझल छनि आ केवल राम जी के बुझल छनि। हनुमान जी तो अपना आपके धन्य धन्य मानैत विदा भेलखिन। रास्ता में जे जतऽ भेट जाइ छै राक्षस तकरा सबके जमपुरी पठा दै छथिन। बहुत खोज केलखिन, गिरी गहवर कंदरा वन कानन नगर नगर, लेकिन कतौ जानकी जी के खोज नहि। एकटा भयंकर दिव्य उपवन देखलखिन घनघोर जंगल में, ओहिमे प्रवेश केलखिन। मेरू सावरणी के बेटी हेमलता नाम के अप्सरा ओतऽ रहै छलखिन, ओकर सुरक्षा करे के लेल ब्रह्मा जी के आदेश से हुनका माध्यम से फल फूल खा के सब गोटे समुद्र के तट पर पहुंचला। अब समुद्र के तट पर में वो कहलखिन जे कि ओहि 100 जोजन के सागर के लंघ लेत, लंघन करत, नहीं देते, वह जानकी जी के खोज करत। भगवान के दर्शन करत बद्री बन चल गेलखिन तपस्या करे के लेल। अब सब गोटे कुश बिछा के बैस गेला जे एहि सागर के के लेते। कह अंगद लोचन भरी बारी, दो प्रकार भय मृत्यु हमार। आइ हमर मौत निश्चित है। हमर कक्का तो हमरा मारिए देते, हमर पिता के मृत्यु के बाद हमर तो प्राण जेबे करते, लेकिन भगवान हमरा बचा लेला। लेकिन आइ हम फेर ओहि घाट पर छी जे हमर मौत निश्चित है, कियाकि 1 महीना के देलखिन हँ समय, जानकी जी के खोज नहीं भेलनि, 1 महीना भऽ गेलै। वापस जायब तैयो मारल जायब, ओहिसँ बढ़िया जे एते अन्न जल के त्याग कऽ के मरि जाय। अंगद सेना नायक छथिन, हुनका ई दशा के देख के सबके मन टूटि गेलै, सब बैस गेलखिन। अंगद के आँखिसँ नोर बहि रहल छै। जामवंत जी बहुत कथा उपदेश केलखिन हँ। जामवंत अंगद दुख देखी, कही कथा उपदेश विसेखी, तात राम कहु नर जनि मानहु, निर्गुण ब्रह्म अजित अज जानहु। जामवंत जी के अंगद, हाँ राम के सामान्य मानव बुझै छियै ना, ओ अजित छिया। अजित मने जकरा पर केओ विजय नहीं प्राप्त कर सके, ओ अज छिया। अज मने ब्रह्म, ओ ब्रह्म छियै, अर्थात संपूर्ण जगत के चलबे वाला, सबके ज्ञान दे वाला। ब्रह्म मने प्रकाशक। हम सब सेवक अति बड़ भागी, संतत सगुण ब्रह्म अनुरागी। हम सब बड़ भागी छी, भगवान हमरा सबके सेवा के काज भार दिलथि हैं। अरे वो जगत के रक्षा करे लेलखिन। निज इच्छा प्रभु अवतरई, सुरमही गो द्विज लाग, सगुण उपासक संग तहा, रही मोक्ष सब त्याग, रही मोक्ष सब त्याग, रही मोक्ष सब त्याग। निज इच्छा प्रभु अवतरई, अपन इच्छा से भगवान धराधाम पर एलखिन। सुर मही गो द्विज लाग, सुर मने देवता, मही मने धरती, गो मने गो माता, द्विज मने ब्राह्मण, सबके रक्षा के लेल भगवान एहि धरती पर एलखिन। ताहि दुआरे अहाँ चिंता नहि करू, मोन कनि तरू। वएह छी पैघ लोकक काज। अगर अहाँ पैघ छियै, आयु में श्रेष्ठ छियै ने, तऽ कखनो भी भूलो चूक से धिया पुता के ई नहि कहिए तू कोनो कर्मक नहि छ। ई ओकरा माइंड में सेट कऽ जाइ छै। ई हमसब अपना जीवन में देखने छी, वास्तविक में देखने छियै ई बात। एकटा गीत गेबाक अगर हमरा सबके रहै छलै सेहनता, हाथ से लोग मैक छीन लै छलै, गाबऽ नहि दै छलै। एकटा समय रहे, हमरा गाँव के बगल में पट्टी टोल गाँव छै। हम भरि राति बैसल रहि गेलियै कीर्तन द्वारा, लेकिन बैसा नहि देलक कीर्तन करे। और एकटा समय जखन भेलै तऽ गाँव में 2-3 गति भागवत भगवान के कथा भऽ गेलै। ई जीवन में देखने छी, निराश नहीं हवा के नहीं हमरा गावत देलक तऽ हम निराश भऽ जायब, हँ? आब हम गेबे नहि करब। हम ओहि काज में लागि जेबाक छी जे ओहिसँ आगू कऽ के देखेबाक छी। मैं हमरा गाँव में रामचरित मानस के पाठ गौरी शंकर स्थान के मंदिर पर होइत रहै छलै। आ घर में सब दिन भजन इत्यादि कथा राम रामायण इत्यादि के सब दिन तऽ रहिते छलै हँ, वंश परंपरा तऽ रहबे करे। कतौ जे कीर्तन हुए ने या कतौ रामचरित मानस के पाठ हुए तऽ हमरा नींद तींद नहि हुए, 2 बजे में चलि गेलहुँ, 1 बजे में चलि गेलहुँ। एहन होइ जे बाहर से माताराम ताला लगा दै छलखिन, खिड़की तोड़ि के। खिड़की पहिले जो है ओ एहन खिड़की होइ जे अहाँ ओकरा सरी के ऊपर कऽ दियौ तऽ निकलि गेल सरिया, सएह ने रहै छलै। आ कोन सरिया निकलतै, कै बाटे घुसबै, तऽ नामे बुझिते छियै। हँ, सिंह कटे वाला नाम, चोरे करे वाला नाम दऽ देलखिन। बच्चा में और छठिहारक नाम राखल गेलै माधव छठिहार। हमर एकटा नानी कहलखिन नहीं नहीं माधव नाम नहीं, चोरबा नाम छी, ओ नाम नटवर राखि देलखिन। ओ किया नहि गेलखिन जे ओ तऽ सरदारक नाम भऽ गेलै। और गाम पर राखल गेलै माधव। और नानी टोल में एकटा नानी हमर सबके लक्ष्मी नाना बा रहथिन, हुनकर धर्म पत्नी, ओ कहलखिन नहीं बुच्ची गए माधव नाम नहीं राख। ओहि टोल में एकटा माधव रहथिन से बड़ चोर रहथिन। हमर रानी टोल में माधव बाबू नाम रहे लेकिन चोर रहथिन एक नंबर, ककरो खेसारी पसरी छोड़थिन नहीं। कहलखिन नहीं बुच्ची माधव नाम नहीं राख, ई चोर भऽ जेतै। नाम रखेली नटवर सरदार, कतऽ के रुपया राखि ले नुका कऽ, आ कतऽ कोन वस्तु चीनी पार कऽ दिए, चीनी नहीं रहे, से वाला बात। तो भैर राम, हाँ, रामचरित मानस के पाठ होइत रहे जारक माह सकरेते सकरेते होइत रहे। हमर अवस्था तकरीबन 10 वर्ष के रहे। पहुंच गेलियै अहाँके रातिमे 1 बजे रातिमे पहुंच गेलियै। ई बात ओ जखन पहिलुक बेर भागवत भेलै तो हमरा एहिठमा आबि कऽ कहलखिन। हम हुनका कहन कि बाबा नागे बाबा रहथिन, हुनकर भाय जोगी रहथिन बैसल पाठ करे हमरा गाँव के। हम कहलियनि कि बाबा हमरा पढ़ा दिअ ने। तो ओ जे देखलखिन ई छोड़ा केना पढ़ल हेतै, 1 बजे रातिमे हमरा कहलक हँ जे हमरा छोड़ि दिअ, आ कहीं यदि एकरा छोड़ि के चलि इहो छोड़ि के चलि जाय तो कहैत रुकू रुकू कनी काल रुकू। जहन 7 बजलै भोर तखन हमरा ओ पढ़ै लए देलथि अहाँके। आ बुझियौ हम पढ़ै लए बैसल रहली 1 बजे राति से 7 बजे तक भोर तक, जखन देता तखन पढ़ब, छोड़बै नहीं जा। जीवन में अगर लगन अछि अहाँके तऽ अहाँ कोनो भी पद के प्राप्त कऽ सकै छी। ताहि दुआरे कखनो भी बच्चा के ई नहि कही जे तोरा में गुण नहीं छौ, ई चीज के मनुख नहीं छा, कर्मके नहीं छा। ओ माइंड कॉन्सेप्ट ई जे माइंड छै ने, एहिमे जाके चिपकि जाइ छै ओ चीज, हम मनुख नहीं छी, हम कर्मक नहीं छी। अंट संट लोग अपना धिया पुता कहै छै, आ जे बच्चा आगू बढ़ले हैं ओकरा जाके देखबै जे ओकरा लोग मानधन करै छै। हमरा सबके स्मरण है कहियो बाबूजी के मुंह से आइ तक गैर नहीं सुनने हेबै आइ तक, आ नहीं अधला बात कहियो कहने हेता आइ तक, अखन तक बाबूजी के मुखारबिंद से आइ तक सुनिए नहीं हेबै। ताहि दुआरे गैर नहीं होइए, कियाकि अपना घर में ककरो मुंह से गैर नहीं सुनलियै। डिक्शनरी में जे कैद हेतै से सुने के हेतै ने भाई। तो जीवन में कखनो भी अपना से छोट बच्चा की नहीं कहे तू कोनो काजक नहीं छा। देखियो जामवंत जी महाराज अंगद जी से कही छथिन, तात राम कहु नर जनि मानहु। अंगद अहाँ सामान्य व्यक्ति नहीं छी, अहाँ के अपन कॉन्फिडेंस के कम कऽ रहल छी। अहाँ वीर पुरुष छी जामवंत जी, अंगद जी, और अहाँ सब किछु कऽ सकै छी। भगवान के काज करे ले निकलल छी, अहाँ अपना मन में बल के राखू। ई जे सब गोटे कहैत रहथिन वएह काल में जटायु जी के भाय संपाति, 2 भाई छथिन जटायु संपाति, ओ जे सूर्य भगवान के गेलखिन देखे ले, से जे झरकि गेलनि पंख, अपना भाय के तऽ बचा लेलखिन, अपने झरकि गेलखिन, पंख जरि गेलनि। चंद्रमा नाम के महात्मा रक्षा केलखिन। ओहि पहाड़ पर खसला समुद्रक तट पर में। चंद्रमा कहलखिन जाहि दिन भगवान के दूत एथिन जानकी जी के खोज करे के लेल, ओहि दूत के दर्शन मात्र से तू पवित्र भऽ जमा, तोहर पंख उगि जेतौ। ओ देखलकै जे भने एतऽ सब पचकुनिया देने छै, मरतै तऽ मौस भेटत खाय के लेल। मरे जा जा, मरे जा जा, जल्दी जल्दी मर, जल्दी जल्दी, कियाकि पैख रहे नहि जे कतौ जेतै। भगवान हनुमान जी कहलखिन देखियो एहने तऽ गरुड़ो जी रहथिन जे राम जी के काज करैत प्राण के त्याग कर, एकटा छै मांस खाय लए मुंह तकैत, मुंह कान एक रंग भेला से की हेतै, जाति एक भेला से की हेतै। धन्य जटायु जी जे भगवान के काज करैत प्राण के त्याग कर। ई सुनैत देरी संपाति कानऽ लगलखिन, जटायु हमर भाय मरि गेल। कहलखिन हाँ एना ना बात। सबसे प्रार्थना केलखिन हमरा लऽ चलू, तिलांजलि देलखिन, कहलखिन जटायु हमरे भाय रहे, पूरा कथा सुनेलखिन। और महाराज संपाति तिलांजलि देला के बाद कहलखिन हे अंगद, अहाँ चिंता नहीं करू, जिनकर नाम लेला मात्र से व्यक्ति भवसागर से पार भ जाइए, तिनकर काज करे ला अहाँ निकललहुँ हँ, अहाँ काज नहीं हेतै। भगवान परम हमेशा पूर्ण विश्वास रख, पूर्ण विश्वास। हमरा अनुभव है, अपन बात कहै छी, हम 10th class में हमर हाइट बड छोट रहे, बड छोट, 4 फीट हमर रहे लंबाई। कते फीट? 10th class के बात कहै छी पवन भैया। हमरा लोग बड़ खोजबै तऽ घरक लोग सब बेसी भुट्टा की कहे लोग, भुटबा भऽ गेलो। सब कहे देखियो हमर बाबूजी तऽ ई एतेक नमहर, भाईजी तऽ एते नमहर, ई भऽ गेलो भुटबा। बड़ा कष्ट में भाई, ई अपन बसक बात तऽ छी नहि, भगवान देलखिन हँ सबटा स्वरूप सब बात। हमर जे भगवान छथि हुनका लग हुनका जे हुए से हिनका जा कहि दिए, जे पुण्य केने आयल से ओ कहि देने आबनि, पाप केने आयल से ओ कहि देने आबनि। जाके खूब कनलहुँ, कहलियनि सरकार देखै छी लोक हमरा की की कहैए। इंटर में हमर हाइट भऽ गेलै 6 फीट। कते फीट? 6 फीट। हम अहाँके एखनो फोटो देखा सकै छी मैट्रिक टाइम वाला। भगवान पर पूर्ण विश्वास रखबाक चाही, अपन जीवन के जे भगवाने से कहबाक चाही। तऽ कहै छथिन संपाति पापी जा कर नाम सुमर, पापी जा कर नाम सुमर, अति अपार भव सागर तरही, अति अपार भव सागर तरही, जो नाघै सत जो जन सागर, जो नाघै सत जो जन सागर, करम सुराम करयु सो करयु सो राम काज मति आगर, करयु सो राम काज मति आगर, करयु सो राम काज मति आगर, करयु सो राम काज मति पापी जा कर नाम सुमरही, पापी जा कर नाम अति अपार भव सागर तरही, अति अपार भव राधे। सागर तरही। राकेश जी टोन बढ़ा दियौ टोन। संपादी कहै छथिन जे अहाँ सबके देख कऽ तऽ हमर पैंख प्रकट भऽ गेल, और अहाँके काज हेतै नहि? अवश्य हेतै काज, चिंता नहि करू अहाँ। और ई कहि कऽ उड़ि गेलखिन। आब जामवंत जी महाराज सबसे पूछऽ लगलखिन, जामवंत जी तऽ बूढ़ छथि। जामवंत जी कहलखिन यौ बलि बांधत प्रभु बाढ़ेऊ सो तन बरनी न जाय, उभय घरी महदीनी सात प्रदीक्षण धार, सात प्रदीक्षण धार। अपने से शुरू केलखिन है, काज तऽ हमहूँ कऽ सकै छी। जखन भगवान वामन के अवतार भेल रहनि तऽ केवल 2 घड़ी में, 2 घड़ी मने 48 मिनट, 48 मिनट में भगवान सहित संपूर्ण धरती विश्व के 7 बेर परिक्रमा कऽ लेलखिन जामवंत जी। केवल 48, कतेक गति में हेथिन उड़ल। लेकिन आब तऽ बूढ़ भऽ गेलहुँ हम, जा तऽ सकै छी, अबैके गारंटी नहि। अंगद जी कहलखिन सरकार से तऽ हमरो छै, जा तऽ सकै छी लेकिन अबैके गारंटी। कहलखिन नहि कोनो बात नहि, सब गोटे बाजू के सब कते दूर जा सकै छी। एकटा गवाक्ष नाम के रहे बानर, कहलकै 20 जोजन। कहलकै वाह बेटा, और कोई है वीर? एकटा कहलकै सरब हम 30 योजन जा सकै छी। कहलखिन वाह वाह वाह, पीठ ठोकि देलखिन। ओहि जोश पर तेसर कहलकै हमहूँ 40। कहलखिन वाह ठीक ठीक, और आगू? कहलखिन आब कनिए दूर रहले। गंधमादन कहलकै 50। कहलकै बस आधा भऽ गेलो। और मैंद कहलखिन 60, ऋषभ कहलखिन 80, सुसेन जामवंत जी कहलखिन 100। कहलखिन वाह बस वही गेल आब, लेकिन आवे के गारंटी लेकिन नहीं है, जा तऽ सकै छी। जामवंत जी सोचै छथि हनुमान जी के नहीं देख रहल छै, नहीं भीड़ में कतऽ छथि? जामवंत जी के नहीं देख रहल, हनुमान जी के नहीं देख रहल छियै। ताबे में देखलखिन हनुमान जी वहाँ सबसे पाछू में बैसल सीताराम सीताराम जप करे। टाइम किया बेकारक बर्बाद करू, जखन नंबर एतै तखन बाजल जेतै सीताराम सीताराम। तुरंत बुझि गेलखिन महाराज। और जाके जामवंत जी महाराज कहे रीछ पति सुनु हनुमाना, का चुप साधी रहो बलवान, पवन तनय बल पवन समाना, बुद्धि विवेक विज्ञान निधान, कवन सुकाज कठिन जग माही, जो नहीं होय तात तुम पाई। कोन एहन काज छै हनुमान जी जे अहाँ से नहीं हुए? अहाँ तऽ हिमालय पर्वत को उखाड़ि के आनि सकै छी। अहाँके जे गति है ओ गरुड़ से बेसी है। मारुतस्य समो वेगो, पवन देवता के समान वेग है। गरुड़स्य समो रवे, गरुड़ जकाँ अहाँमे जे छै से बल है। अयुतान योजना नाम च गमिष्यामिति मे मति। ई 100 योजन के कहिए, करोड़ों योजन अहाँ लेंग सकै छी। छहर पर जखन बरद के चढ़ेबाक रहै छै, टायर गाड़ी वाला कहै छै और बच्चा आ जा कि 10 बेर बमकल हो चढ़ि जाइ छै। आ ओहि बरद के कहि देबै नहि हेतौ चढ़ल ना, तोरा बुते नहि हेतौ चढ़ल, तो चढ़ते हैं। नमहर काज करबे के लेल नमहर बोली देबाक चाही बड़ा प्रेम से। हे दुख भंजन मारुति नंदन, हे दुख भंजन मारुति नंदन, सुन ले मेरी पुकार पवन सुत पवन सुत विनती बारंबार, हे दुख भंजन मारुति नंदन, सुन लो मेरी पुकार पवन सुत विनती बारंबार। प्रेम से हरि बोल। पवन सुत विनती अपरंपार। जपो निरंतर नाम तिहारा, जपो निरंतर नाम तिहारा। अब नहीं छोड़ूं तेरा द्वारा, अब नहीं छोड़ूं तेरा द्वारा। जपो पवन सुत बिनती बारंबार, कवन सुकाज कठिन जग माही, जो नहीं होय तात तुम पाही। ए जगत में कोन एहन काज छै जे अहाँ से नहीं भऽ सकैया? हे हनुमान जी, अहाँके अवतारे भगवान के काज करै लए भेलै। राम काज लगी तब अवतारा, सुनते भयो पर्वताकारा। जहाँ की सुनलखिन महाराज, भयंकर शरीर प्रकट भऽ गेलनि हनुमान जी महाराज के। बोलिए प्रेम से वीर पवन सुत हनुमान जी महाराज की जय हो। हर हर महादेव। सिंहनाद करी बारह बारह, अट्टाहास करे, भयंकर शरीर प्रकट भऽ गेलै। मानू एकटा डेग एतऽ, दोसर डेग देथिन सीधे लंका में जाकर। लीलही नाग हूं जल निधि खारा, जामवंत में पूछूं तो ही उचित सिखावन दीजो मोही। हे जामवंत जी, यदि कहीं आनहु यहाँ त्रिकूट उपारी, त्रिकूट पर्वत कुखार ले लंका के ले नहीं है। सहित सहाय रावण ही मारी। संपूर्ण लंका के विध्वंस करैत रावण के मारैत वापस आबि जाय। हमरा सामर्थ्य है एते रावण के वध कऽ सकै छी हम। जामवंत जी कहलखिन अहाँके जतनी कहै छी ओतनी काज करबाक छै। एतना करहु तात तुम जाई, सीता ही देख कहूँ सुधि आई। जाके केवल जानकी जी के खोज करू और तुरंत जे छै से वापस आबि जाओ। जामवंत जी के वचन सुनै देरी हनुमान जी के बड़ा सुंदर लगलनि और भगवान के नाम लैत देरी देह में ततेक सामर्थ्य आबि गेलनि, पावर आबि गेलनि हनुमान जी महाराज के। गोस्वामी बाबा के अतुलित बल धामम, अतुलित बल धामम, स्वर्ण शैलाव देहम, हेम शैलाव देहम। हेम मने सोना, सोना के पर्वत सनक शरीर भऽ गेलनि हनुमान जी महाराज के। धनुजवन कृशानुम ज्ञानी नामग्रगण्यम, राक्षस के सेना रूपी वन के विध्वंस करे वाला ज्ञानियों में अग्रगण्य छथि। शरीर में पावर जकरा रहे छै, जकरा धन बल बाहुबल रहे छै, दोसर से विनम्रता से गप नहीं करे छै। पावर भेला के बाद लोग लोग के टोकै छै, लेकिन हनुमान जी महाराज में पावर एला के बाद जामवंत मैं पूछो तो ही उचित सिखावन दीजो मुहि। हमरा कहू हमरा की करबाक चाही। ई हिनकर विनम्रता छियनि। कहलखिन एतना करहु तात तुम जाई, सीत ही खोजी सुधी तुम आई। सीत ही खोज तात तुम आई, जाओ जानकी जी खोज कर मने आबि जाए। अब एहि के बाद जे काज छै राम जी करथिन। राम जी जे करथिन ने इतिहास बनि जेतै, ग्रंथ बनते, ओकर लोक जे बखान करते, ओ गान करते, श्रवण करते, ओकर उद्धार भऽ जेतै। आ जाओ, जैसे मालिक के जस बढ़े वो काज करबाक, अपन जस बढ़े ओहि काज के कम कऽ ली, मालिक के जस बढ़े ई काज करबाक चाही। सकल गुण निधानम बानराणाम धीसम रघुपति प्रिय भक्तम बात जातम नमामि। गोस्वामी बाबा हनुमान जी के प्रणाम केलखिन। जामवंत जी के वचन बहुत नीक लगलनि हनुमान जी महाराज के। जामवंत के वचन सुहाए, जामवंत के वचन सुहाए, जामवंत के वचन सुहाए, जामवंत के वचन सुहाए। सुनि हनुमंत हृदय अति भाए, सुनि हनुमंत हृदय अति भाए। अब लगी मोहि परिखहु तुम भाई, तब लग मोहि पर के तुम भाई। सही दुख कंद मूल फल खाए, सही दुख कंद मूल फल खाई। यह कही नाय सबिन कहु माथा, यह कही नाय सवन कहु माता। चले हर्ष ही धरि रघुनाथा, चले रही रघुनाथा। जिम अमोघ रघुपति कर बाना, मोघ कत रघुपति माना। एही भांति चले हनुमाना, एही भांति चले हनुमाना। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। वीर पवन सुत जय हनुमान, गौरी शंकर सीताराम। वीर पवन सुत जय हनुमान, रघुपति राघव राजा। कनि प्रेम से। वीर पवन सुत जय हनुमान, गौरी शंकर सीताराम। वीर पवन सुत जय हनुमान, गौरी शंकर सीताराम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। बड़ा प्रेम से जामवंत जी के वचन के श्रवण करैत हनुमान जी महाराज सीधे त्रिकूट पर्वत के लेल छलांग मारलखिन। समुद्र के गात में एकटा पर्वत रहे, जेहि गिरी चरण देई हनुमंता, चले सुगा पाताल तुरंता। जहाँ की भगवान उड़लखिन वो पार सीधे पाताल चले गेले महाराज। भयंकर कोलाहल मच गेले। जिमी अमोघ रघुपति करबाना, जेना भगवान के बाण चले छै तेना हनुमान जी महाराज सीधे छलांग मारि देलखिन। सबके सांत्वना दैत कनी दिन कष्ट करू, कंदमूल फल खाओ, जानकी जी के खोज कऽ अबै छी हम। उड़ि गेलखिन सीधे आकाश में। समुद्र के पता चलन, समुद्र मैनाक पर्वत के पठेलखिन सेवा के लेल। भगवान हनुमान जी कहलखिन राम काज किन्हे बिना मोहि कहाँ विश्राम। हे मैनाक, तो छुट्टी कहाँ है रेस्ट करे के, आ एलौं ते के लेल धन्यवाद। देवता के विश्वास नहीं भेलनि, नाग माता सुरसा के पठा देलखिन। ओ हनुमान जी जतेक शरीर के विस्तार तहिना ओ शरीर के विस्तार। सत जो जन तहि आनन कीन्हा, अति लघु रूप पवन सुध लीन्हा। भगवान जतेक शरीर के विस्तार करै छथिन, सुरसा और शरीर के विस्तार करै छै। 10 योजन तऽ 20 योजन, 40 तऽ 80, 80 तऽ 160। तो जाकि महाराज 100 योजन मुंह के केलकै फैल, माछी जकाँ रूप बनि के मुंह में चलि गेला, बाहर निकलि गेलै। मैया आ तऽ इएह कहने रही जे मुंह में आबऽ पर, तो हम तऽ गेलहुँ एलहुँ, अब अहाँके सम्हार कंट्रोल नहि भेल से हम की करू, से हमरा कहू। बुझि गेलखिन हिनका लग बल तऽ छै ने, बुद्धि सेहो छै। कहलखिन आ काजमे कतहु बाधा नहि हैत। आगू बढ़ला तऽ सिंहिका नाम के राक्षसी, प्रहलाद जी के बोहिन छथिन, राहु के my छथिन, छाया पकड़ के ऊपर में उड़े वाला जीव के पकड़ लै छलै, छाया के पकड़ ले जीव पकड़ा जाए। हनुमान जी के पकड़ लेलकनि, मुंह में खा लेलकनि। हनुमान जी भीतर में जाके ब्रह्मांड के फाड़ के बाहर निकलि गेलखिन आ सीधे लंका के लेल। माने मार्ग में कोनो तरह के बाधा हो, जे भगवान के नाम के लगन लगा के आगू बढ़े छै, हुनका काज में केओ रास्ता नहीं रोक सके है। जिसकी लागी है लगन भगवान में, उसका दिया भी जलेगा तूफान। लागी रे लगन भगवान में, उसका दिया भी जलेगा तूफान। अरे प्रेम से। लागी रे लगन भगवान में, उसका दिया भी जलेगा तूफान में। जिसकी लागी है लगन भगवान में, जय हो। उसका दिया भी जलेगा तूफान। लागी रे लगन भगवान में, उसका दिया भी जलेगा तूफान। मन का दिया तन की बाती रे, हरि भजन का तेल रे। मन का दिया दिया तन की बाती बाती रे, हरि भजन का तेल रे। तन का दिया मन की बाती रे, हरि भजन का तेल रे। तन का दिया मन का बाती रे, हरि भजन हरि प्रेम दो। रे। काहे को घबराता प्यारे रे, ये तो प्रभु का खेल रे। काहे को घबराता प्यारे रे, बेसी ठंडी छे। प्रभु का खेल हरि प्रेम रे। से। इसकी लागी है, जय हो। इसकी लागी है, जय हो। इसकी लागी है लगन भगवान में, उसका दिया भी जलेगा तूफान। लागी रे लगन भगवान में, उसका दिया भी जलेगा तूफान में। उसका दिया भी जलेगा तूफान में, उसका दिया भी जलेगा तूफान में। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। उमा न कछु कभी के अधिकाई, उमा न कछु कभी के अधिकारी, प्रभु प्रताप जो काल ही खाई, प्रभु प्रताप जो काल ही खाई। गिरि पर चढ़ी लंका ते ही देखी, गिरि पर चढ़ी लंका ते ही देखी। कहीं न जाए अति दुर्ग विशेषी, कहीं न जाए अति दुर्ग विशेषी। मसक समान रूप कपिधारी, समान रूप कपिधारी। लंक उचले सुमिर नरहारी, लंक चलन सुमिर नर। नाम लंकिनी एक निश्चरी, नाम लंकनी एक निश्चरी। सो कह चलसी मोहि निंदारी, ओ कही चलसी मोहिनी तरी। मुठिका एक महाकपि हनी, मुठिका एक महाकपि हनी। रुधिर बमत धरनी धन मानी, रुधिर बमत धरनी धन मानी। तात मोर अति पुण्य बहुता, तात मोर अति पुण्य बहुता। देखो नयन राम कर दूता, देखो नयन राम कर दूता। रविसी नगर की जय सब काजा, रविसी नगर की जय सब काजा। हृदय राख कौशलपुर राजा, हृदय राख कौशलपुर राजा। अति लघु रूप धरे हनुमाना, अति लघु रूप धरे हनुमाना। बैठा नगर सुमिर भगवाना, बैठा नगर सुमिर भगवाना। उसकी लागी है लगन भगवान में, उसका दिया भी जल का तूफान में। उसकी लागी है लगन भगवान में, उसका दिया भी जलेगा। उसका दिया लंका नगरी के जकर वर्णन नहि कयल जा सकैया, जिनकर सुंदरता के देख के मुनि के मन मोहित भऽ जाइ छनि, स्वर्गक अप्सरा से मोहित भऽ जाइ छथि। एहन सुंदर लंका, सोना के लंका, बनबाग उपवन बाटिका सरकूप बापी सोहई, सुरनाग नर गंधर्व कन्या रूप मुनि मन मोहई। हनुमान जी मोहित भऽ गेलखिन। दुर्ग पर चढ़ि कऽ लंका के दर्शन भेलनि। मच्छर जकाँ रूप बना कऽ पुर रखबारे देख बहु कवि मन किन्न विचार। बड रहे रखवार सब सोचे छै दिन के जायब तऽ गड़बड़ा जायत, काज तऽ करे लेल छी जानकी के खोज करे ने, मारि कऽ लेब तऽ गड़बड़। पहिले मारि नहि, मारि बादक चीज छियै, पहिले बात अंत में लात। प्रवेश केलखिन मच्छर रूप बनि के। अब देखियो रावण के कतेक लाइव टेलीकास्ट, कतेक दूरबीन, सीसीटीवी कैमरा कतेक कमाल के रहनि। मच्छर वाला वेश धारण कऽ के, मच्छर मने छोट मच्छर मने इने मच्छर बनि गेलखिन। किछु लोक सब कुतर्क करऽ लागत आबि कऽ, हनुमान जी मच्छर बनि गेलखिन तखन अंगूठी आ गदा कतऽ रखलखिन? लोक सब कमाल कहै छै श्रोता सब, जे अपना देह के छोट कऽ सकै छै गदा के छोट नहि कऽ सकै छै, औंठी के छोट नहि कऽ सकै छै। भगवान छथिन यौ। हाँ, एक आदमी मिललै पूछे के लेल, अहाँ जे कहलियै मच्छर भऽ गेलखिन, फेर गदा कतऽ राखि देलखिन? हम कहलियै जामत जी कतऽ देलखिन। कहलकै जे एहन एहन तरह कुतर्क सब। प्रवेश करऽ लगलखिन। लंकनी कहलकनि, अरे हमरा रहैत लंका में चोर घुसत? चोर सबके पकड़ि पकड़ि के हम खाइत रहै छी। हनुमान जी कहलखिन, तऽ बड़का चोर के नहि पकड़ल भेल? तोहर जे सरदार से तऽ बड़का चोर, हमर जानकी जी के चोरा के लेलकै। लंकनी मारे के प्रयास केलखिन, एक मुक्का में 32 झाड़ि देलखिन, एके मुक्का में। जाके खसलै अहाँके। हाँ, आइ हमर बड भाग, सरकार भगवान के भक्त के दर्शन भेल। कहलखिन, बस एके मुक्का में ब्रह्म ज्ञान भऽ गेलो तोरा? कहलखिन, एके मुक्का तऽ काफी छै, दोसर देती तऽ मरिए जेती। लंकनी कहीं छनि, तात स्वर्ग अपवर्ग जिमी धरी तुला एक अंग, तूलन ताहि सकल मिली जो सुख लव सत्संग। सत्संग की छियै? देखियौ, एक क्षण के लेल प्राप्त भऽ जाय, जीवन उद्धार छै। हनुमान जी जे उपदेश केलखिन, ओतनी में ओकर उद्धार भऽ गेलै। कहलखिन, सरकार अपने घर छियै, घुसू घुसू, प्रवेश करू। भगवान के नाम लऽ कऽ प्रवेश केलथि। अति लघु रूप धरे हनुमान, मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, देखे जह तह अग्नित जोधा। सबके घरे घरे जाके देखलखिन, शस्त्रगार में जाके देखलखिन, अन्नगार में जाके देखलखिन, कारागार में जाके देखलखिन, रनिवास में जाके देखलखिन, कतौ जानकी जी के दर्शन है। अचानक महाराज जखन आकाश मार्ग से जाइत रहथिन तऽ नीचा में एकटा झोपड़ी देखलखिन। रामायुध अंकित गृह शोभा बरणी न जाय, नव तुलसी का वृंद तह देखी हरस कबीरा। बड़ा सुंदर तुलसी के गमला, राम नाम लिखल, सीताराम लिखल, और राम जी के जो अस्त्र शस्त्र छनि, शंख चक्र गदा पद्म धनुष बाण, ई सब पूरा चित्र बनल रहे ओकर। अपना अपना घर पर ई चित्र बनेबाक चाही, धनुष बाण के, शंख चक्र के, भगवानक नाम, जे भगवान प्रिय छथि हुनकर नाम मुख्य द्वार पर जरूर लिखी। मुख्य द्वार पर तुलसी गमला अवश्य हेबाक चाही, तुलसी के बगीचा बिड़वा हेबाक चाही। वह काल में ब्रह्म मुहूर्त के बेला रहे, विभीषण जी उठलखिन तऽ सीताराम सीताराम राम राम ते सुमिरन कीना, राम राम सुमिरन कीना, हृदय हरस कपि सज्जन चीना, हृदय हरस कपि सज्जन चीना, लंका निशिचर निकर निवासा, लंका निशर निकर निवासा, इहा कहाँ सज्जन कर बासा, इहा कहाँ सज्जन कर बासा, प्ररूप धरि बचन सुनाए, प्ररूप धरि बचन सुनाए, सुनत विभीषण उठित आए, सुनत विभीषण उठित। ब्राह्मण के वेश धारण कऽ के हनुमान जी महाराज हुनकर घर के आगू में गेलखिन हैं, इमरो से सीताराम उमरो से सीताराम। विभीषण जी दौड़ के लए की तुम हरिदासन मह कोई, हमरा पर कृपा करे भगवान कोनो भगत के पठेलखिन की, या अहाँ साक्षात भगवान राम छी की तुम राम दीन अनुरागी, आय हो मोहि करण पर भागी। हनुमान जी पूरा कथा सुना दिलखिन। हम हुनकर दूत छियनि हनुमान जी, जानकी जी के खोज करे ललहुँ। विभीषणो जी पूरा पता दिलखिन। जहाँ की सुनलखिन भगवानक दूत छथिन, विभीषण के एक सनोर भऽ लगलै। हमरा एते दिन विश्वास नहीं रहे जे भगवान हमरा दर्शन देते, लेकिन आब विश्वास भऽ गेल। अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलही नहीं संता। बिना भगवान कृपा से जीवन में भागवत नहीं भेटै छै, कथा नहीं भेटै छै, मंदिर के दर्शन नहीं, तीर्थ के दर्शन नहीं, संत के दर्शन नहीं। संत के देखियो दर्शन हेतै कुंभ में, लाखों करोड़ों संत के दर्शन है, नेत्र सजीव करते हैं, वो बड़भागी हेता जे जाके दर्शन करते थे। हनुमान जी कहलखिन विभीषण ये तो भगवान के अलौकिक करुणा छियै। सुनो विभीषण प्रभु के रीति, करही सदा सेवक पर प्रीति। भगवान भक्त सदैव प्रेम करै छथिन। भगत सबके लगैत रहै छै भगवान बिसरि गेला, भगवान नहि बिसरै छथिन, हम अहाँ बिसरि जाइ छियै। हमरा में कमी है, भगवान में कमी नहीं है। उनकी करुणा में कोई कमी नहीं है, कमी है हमारे भजन में, लगन में। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। जखन हमरा सनक बानर को हृदय से लगेने छथिन त अहाँ तो पुलस्त जी के वंश में जन्म लेने छी। हनुमान जी अपन आप के निंदा कर रहल छथिन। प्रात ले जो नाम हमारा तही दिन ताही न मिले। अब लोग कहते बानर का नाम नहीं लिया, बड़े बड़े भोजन नहीं भेटतो। आइ तक देखली हनुमान जी के जे नाम भोरे भोर लै छथिन का भोजन नहीं भेटे तो जे सबेर सकाल हम सब 4 बजे जे भोजन कऽ लै छी तऽ भरि दिन में देखै छी 20 बेर नाश्ते होइत रहै छै। जे दिन बेसी भूख लागल सबेर सकाल उठि कऽ नहा लेलहुँ, रंग बिरंग के देख लियौ, नहीं आबि जाइ छै यौ। सबेर सकाल महाराज जी बाजि नहि रहल छी अहाँ किछु। महाराज जी के जेबाक रहन राइते में, हमरा हालत कहले जे हम राइते में चलि जायब। हम कहलियै जाय लए तऽ नहि कोनो, लेकिन पनीर बनल छै, कहले तहन छोड़ि दै छी भोर में जायब। कहलियनि जाय लए नहि कोनो छै, जा सकै छी राइतो में, लेकिन पनीर आ मिठाई के व्यवस्था छै। कहले तहन कैंसिल कऽ दै छी। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। हनुमान जी और भगवान विभीषण जी के बड़ा सुंदर भेंट भेलै ना। विभीषण जी युक्ति बता देलखिन जानकी जी कतऽ छथिन। बड़ा प्रेम से जानकी जी जतऽ निवास करै छथिन, हनुमान जी महाराज राति के प्रतीक्षा करैत रात्रि में ओतऽ प्रवेश करै छथि। अशोक वाटिका में जानकी जी छथिन। हनुमान जी अशोक गाछ पर जाके विश्राम करै छथि। एक वेणीम कृशाम दीनाम मलिनाम बरधारिणीम भूमो सयाणाम सोचंतीम राम रामेति भासिनी। राम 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 भूमि पर शयन करै छथि जानकी जी। शरीर के वस्त्र मैल भऽ गेल छनि, शरीर दुर्बल भऽ गेल छनि। अश्रुपूर्ण मुखीम दीनाम कृशा मनशनेन च शोक ध्यान पराम दीनाम नित्यम दुख परायण। एक सौ दहो बोर नूर बहि रहल छै, शोकाकुल छथि। निज पद नयन दिए मना राम पद कमल लीण, परम दुखी भा पवन सुत देखी जानकी दी। राकेश जी इको ठीक करू, इको को बैलेंस करू, जना पहले रे तना कर दियो। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। कृष्ण तन शीस जटा एक बेनी, कृष्ण तन शीस जटा जपति हृदय रघुपति गुण श्रेणी जपति। जानकी जी दुखाकुल छथि, व्याकुल छथि, कष्टमे छथि। ओहि कालमे रावण पत्नीके संग लऽ कऽ शाम दाम दंड भेद देखा के जानकी जी के कष्ट देबऽ लगलखिन। लेकिन जानकी जी, जानकी जी डगही न शंभु शरासन कैसे, जना हजारों राजा के स्पर्श केला के बादो धनुष हिललै ने, तेना जानकी जी के मन नहीं डगमगेलै। जानकी जी की कहै छथिन? तृण धरि ओट कहत बैदेही, तृण धरि ओट कहत बैदेही, सुमिरी अवधपति परम स्नेही। अवधपति परम स्नेही। आब देखियौ, जिनकर हरण भेलनि ओ एको बेर रावण दिस तकबो नहि केलखिन हेँ। रावण कहै छै, एक बेर ताकि दिअ हमरा दिस, हमर सेहनता जुड़ा जाय। जानकी जी, एक बेर ताकू। एक बार बिलोक मम ओरा, एक बार बिलोक मम ओरा, तब अनुचरी करौ पन मोरा, तब अनुचरी करौ पन मोरा। हे जानकी जी, मंदोदरी अहाँके मुख्य सेविका बनि जेतै, अहाँके दासी बनि कऽ अहाँके काज करतै। एक बेर ताकू हमरा दिस। जानकी जी कहलखिन, रावण तू केना कहै छी हम रावण छी लोक विजयी? चोरा के जेना कुकुर मालिक नहि रहै छै तऽ चोरा के घर में घुसि गेल, रोटी लऽ के भागि गेल। सठ सोने हरि आनहि मोहि, सठ सोने हरि आनहि मोहि, अधम नीलज लाज नहीं तो, अधम नीलज लाज नहीं तो। अहाँ निर्लज छी, अहाँ विजेता नहीं छी, अहाँ वीर नहीं छी। रावण के बड कष्ट भेलै। रावण चंद्रहास निकालि के जे अहाँ कखने गर्दन काटि देब, एक मास के समय दऽ रहल छी अहाँके, मास अवधि यदि हमर नहि बनब अहाँ, अहाँके गर्दन काटि देब। मास दिवस महु कान माना तो मैं मारवि काढ़ी कृपाणी। राधे, रावण अपना घर गेलथि। राक्षसी सब साम दंड भेद देखा के डरबऽ लगलखिन जानकी जी के। लेकिन वह राक्षसी में त्रिजटा नाम राक्षसी एक आराम चरण रति निपुण विवेका, विभीषण जी के पुत्री छथिन, बेटी छथिन त्रिजटा। शर्मा हिनकर माँ के नाम छियनि। विभीषण जी के धर्मपत्नी के नाम शर्मा आ त्रिजटा बेटी छथिन विभीषण जी के। स्त्री के जतेक सेना छै तकर मुख्य कमांडर छथिन ई। त्रिजटा से कहलखिन जे कनि हिनका वशमे करू हमरा। त्रिजटा जाके सबके कहलखिन जे तू सब जे जानकी जी के कष्ट दै छहुन, रातिमे सपना देखलियै हम भोरमे 4 बजे भोरमे ब्रह्म मुहूर्तमे, सपने बानर लंका जारी जातु धान सेना सब मारी। रावण के मौत भऽ गेलनि, दक्षिण दिशा में जा रहल छै, लंका विभीषण जी के भेट गेलनि हँ। पर ई जे हम सपना देखलियै से लगे 1-2 दिन में निश्चित सत्य हेतै, कियाकि हम कखनो असत्य भाषण नहि करै छी। हनुमान जी जे ऊपर बैसल रहथिन ओ मने मन सोचै छथिन, हमरा तऽ कहलथि एतना करहु तात तुम जाई, सीतहि खोज तात तुम आई। जानकी जी केवल खोज करबाक आ ई अत्यंत परम पवित्र जे छै से भगवानक भक्त छियै ने, ई सपना देखलकै एकर मतलब सचे हेतै ई बात। एकर मतलब हमरा भगवान ओतऽ से संकेत कऽ रहल छथि, छुछे छुछे नहि हेबाक छै, किछु देखेबाको छै। कहे कलामे ई चीज मिस्टेक भेल, बड लोक रहे नहि छै, मैसेज आबि जाइ छै फोन पर मे, बाजार तऽ गेलखिन हँ किछु आओर लऽ लेबै, आब एकलामे नहि कहल भेल पाहुन लगमे, तऽ मैसेज चलि गेलै, भाई इहो लऽ लेबै। हनुमान जी महाराजके बड कष्ट भऽ रहल छै, ओहि पर ओ बैसल छथि। जानकी जी विलाप करैत त्रिष्ठासँ कहै छथिन, हमरा लेल कतहुसँ आगि आनि कऽ दिअ माता, हम आगि लगा कऽ चिता जरा कऽ हम ओहिमे बैस जायब। अनेक प्रकार से निंदा करै छथिन। देखी परम विरहा कुल सीता, सो क्षण कपि कलम सम कलप संभीता। बहुत कष्ट भऽ रहल छनि। जखन सब चलि गेलै तऽ इत्युक्त्वा प्रददौ मध्यम कराग्राद अंगुलीयकम दृष्ट्वा सीता प्रमुदिता राम नाम अंकिता तदा। राम नाम लिखल अंगूठी खसा देलखिन। देखी तब देखी मुद्रिका मनोहर, राम नाम अंकित अति सुंदर। जानकी जी सोचै छथि ई तऽ रघुनंदन सरकार के छियनि, हमर करुणा निधान के छियनि, आ करुणा निधान पर तऽ केओ विजय नहि प्राप्त कऽ सके। ई अंगूठी कतऽ से आबि गेलै? कहीं माया से तऽ नहि? जानकी जी ताकऽ लगलखिन चारू दिस से, जे अंगूठी खसेलहुँ से और दर्शन दिअ हमरा। हनुमान जी सोचै छथिन डायरेक्ट गेनाइ बढ़िया बात नहि छै, कहीं हमर स्वरूप देख कऽ माताजी भयभीत नहि भऽ जायत, कियाकि हिनका पता छनि तऽ जानकी जी तऽ बानर के फोटो देख कऽ डरा जाइ छथिन। हनुमान जी तऽ कथा रामचरित सुनबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया, रोज तऽ कथा सुनते छथिन। हिनका बुझल छनि जे जानकी जी के स्वभाव केहन छनि, हम तऽ बानरे बेस बना के लिए। ताहि दुआरे पहिले भगवान के कथा सुनाबे लगलखिन। रामचंद्र गुण बरने लागा, सुनते ही सीता कर दुख भागा। तीसरी लगाओ, तीसरी छोड़। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। राम कहानी सुनो रे, राम कहानी, राम कहानी कहानी सुनो रे, राम कहानी, राम कहानी सुनो रे, राम कहानी, राम कहानी सुनो रे, राम कहानी। कहत सुनत आवे, कहत सुनत आवे अखियों में पानी, राम कहानी सुनो रे, राम कहानी, राम कहानी सुनो रे, राम कहानी। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय। हरि बोल। दशरथ के राज दुलारे, कौशल्या की आंख के तारे, राज दुलारे कौशल्या के आंखों के तारे, दशरथ के राज दुलारे, कौशल्या की आंख के तारे, दशरथ के के राज दुलारे कौशल्या के आंखों के तारे, वो सूरज वंश के सूरज, वो रघुकुल के उजियारे, वो सूर्य वंश के सूरज, वो रघुकुल के उजियारे, राजीव नयन बोले, राजीव नयन बोले मधुबरी वाणी, राम कहानी सुनो रे, राम कहानी, राम कहानी सुनो रे, राम कहानी, राम कहानी जय हो। सुनो रे, राम कहानी, राम कहानी सुनो रे, राम कहानी। शिव धनुष भंग प्रभु करके ले आए सीता वर के, धनुष भंग कर करके ले आए सीतावर के, घर त्याग भय बनवासी, पितु की आज्ञा सिर धर के, कर त्याग भये बनवासी, पितु के आज्ञा आए, लखन सियाले संग छोरी रजधानी, राम कहानी सुनो रे, दीक्षा का आग्रह करके, का धर के, दीक्षा का आग्रह करके, उस जनक सुता सीता को छल बल से ले गया हर के। जनक सुता के तन को छल बल से ले गया हर के। बड़ा दुख पावे राजा राम जी की रानी। राम कहानी सुनो रे राम कहानी, राम कहानी सुनो रे राम कहानी। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय। हनुमान जी महाराज संपूर्ण कथा सुनेल के अंत में श्री राम ने मोहि पठायो, मैं राम दूत बन आयो। श्री राम ने मोहि पठायो, मैं राम दूत बन आयो। सीता माँ की सेवा में रघुवर को संदेशो लायो। सीता माता के नामे रघुवर संदेशो लायो, और संग लायो प्रभु मुद्रिका निशानी। कनि प्रेम से हाथ को ऊपर कक्षो मोटे। राम कहानी सुनो रे राम कहानी, राम कहानी सुनो रे राम कहानी, राम कहानी सुनो रे राम राम कहानी सुनो रे राम कहानी। कहत सुनत आवे, कहत सुनत आवे अखियों में पानी। राम कहानी सुनो रे राम कहानी सुनो रे राम कहानी। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। सीता राम जय सीता राम, सीता राम जय सीता राम, सीता राम जय सीता राम, सीता राम जय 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 श्री राधे। तब हनुमंत निकट चली गयऊं, फिर बैठी मन विस्मय भयऊं। हनुमान जी के देख कर डर भलन जानकी जी के, बहुत के राक्षसे क्यों है। हनुमान जी शपथ दिलखिन, राम दूत मैं मातु जानकी, सत्य शपथ करुणा निधान की। संपूर्ण वृत्तांत दुनू गोटे के वार्तालाप भेलनि, विरह वेदना संतप्त जीवन सबटा कथा जानकी जी सुनेलखिन। रघुनंदन हमरा बिसरि गेलथि, जे हमरा एक रति कष्ट देलक जयंत, तऽ ब्रह्मास्त्र के संधान कऽ देलखिन, लेकिन रावण हरण केलक तऽ हमरा छोड़ि देलथि। हमर अपराध के कारण हम लक्ष्मण के जे खराब वचन कहले लगे तै हमरा छोड़ि देलथि। आब एहन से कहिया हुनका देखबनि? कबहु नयन मम शीतल ताता, होई है निरख श्याम मृदुगाता। ओहि रूप के कहिया दर्शन हैत हमरा? हनुमान जी कहै छथिन, माँ अहाँके भगवान नहि बिसरलथि, हमर स्वामी कखनो नहि बिसरि सकै छथि अहाँके। अहाँके जतेक कष्ट है ने ओहिसँ बेसी कष्ट हुनका छै, ओहिसँ दुगुना कष्ट छनि हुनका। अहाँ तऽ कमसँ कम सबके सामने कनियो सकै छियै, तऽ सबके सामनेमे कनियो नहि सकै छै। तैं भरि राति हुनका हम देखै छियनि जे भरि राति भूमि पर पड़ल, नेत्र ससुर धारा बहैत सीते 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 उपकार करैत रहै छथि। हे माँ, अखन तक नहि बुझल रहनि ताहि दुआरे। राघवश्च महावीर्य क्षिप्रं त्वाम विपत्स्यते, सपुत्र सबान्धवं हत्वा रावणं राक्षसाधिपम। रावण के संपूर्ण वंश सहित के जरा के राख कऽ देथिन। आइ हुनका पता चलि जेतनि अहाँ एतऽ छी। कनिये दिन अहाँ धीर राखू, अहाँ एक दोसर के तऽ पूरक छी, अहाँके मन ओतऽ है, हुनकर मन अहाँ लगमे छै, चिंता नहि करू। हनुमान जी के छोट रूप देख के जानकी जी के मन में शंका भेलनि, एतनी टा सेना कते मारि करते, मसक समान रूप कपि। कहलकै माँ ई तऽ हमर छद्म रूप है, कनक भूदराकार शरीरा, समर भयंकर अति बलबीरा। आकाश में ठेके वाला रूप देखा देलखिन। ओ कहलखिन माँ अपना दलमे सबसँ कमजोरहा हमही छियै, सबसँ अबल दुबल हमही छियै। जखन देखबै हमर सेना सबके तऽ गुम भऽ जेबै। हम तऽ हरवाहा छी सुग्रीव जी महाराज के, अखन असली सब तऽ बाकी छै, मिरचैया बम एटम बम बाकी छै। एहि तरह भरोस देलखिन, विश्वास देलखिन, विश्वास के दृढ़ करेलखिन। जानकी जी आशीर्वाद देलखिन, अजर अमर गुण निधि सुत हो करही सदा करही बहुत रघुनायक। हे बेटा, अहाँ अजर अमर भऽ जाओ। आइ जे हमर प्राण जे जाइत रहे तकरा अहाँ सम्हारि, आइ हम प्राण के त्याग कऽ दितियै। आइ रावण हमरा एतेक कष्ट देलक हन। हनुमान जी के तऽ मन गदगद भऽ गेलै, राम जी के जे सेवा केलखिन तकर फल भेट गेलै। माँ बड दूर से एलियै, भूखो लागल छै, बात बंद हो, अब कनी भोजनो पर मे। कहलखिन अपने छियै सबटा, जाओ जे मोन लागे से फल खा ले। तो फल तऽ गेलखिन बहाना मात्र खाय ले, एकटा खाइ छथिन उखाड़ि कऽ राखि दै छथिन गाछ के, एकटा खेलहुँ उखाड़ि कऽ राखि देलहुँ। आ ओ जे चुटपुटिया सेना सब एलै तोरा सबके रक्षक मर्द मर्द मही डारे दै छथिन, कुब्बा लऽ कऽ मारि दै छथिन, एक एक कुब्बा मे पसरि जाइ छै सबटा। सेनापति एलै ओकरा तऽ महाराज घोड़ा समेत मारि देलखिन। अक्षय कुमार एलखिन हुनका तऽ घुमा कऽ अंग भंग कऽ देलखिन। अक्षय कुमार के वध भेला पर रावण के बड़ा क्रोध हलनि, मेघनाथ के बटेलखिन। चला इंद्रजित अतुलित योधा, बंधु निधन सुनी उपजा क्रोधा, ब्रह्म अस्त्र ते सांधा, कपि मन कीन विचार, कौन ब्रह्म सर मानव महिमा मिटे अपार। यदि ब्रह्मास्त्र के इग्नोर करबै तऽ ब्रह्मा जी के अपमान भऽ जेतै। हनुमान जी पर कोनो भी अस्त्र के प्रयोग नहि भऽ सकै छलै, लेकिन तैयो झूठे पुट के बन्हा गेलै, लीला करबाक रहनि। सभाक बीच मनलखिन, रावण खिसिया गेलै, कहा लंकेश कवंते कीसा, ए बानर तू ककर छिया आदमी, तोरा सामर्थ केना भेलो रावण के बगीचा के उजाड़ि देली, तू अंग भंग कऽ के पठा देबो तोरा मालिक लग। हनुमान जी देखलखिन ओहि सभा में दसो दिक्पाल सबके हाथ जोड़ने ठाढ़, सब हाथ जोड़ने ठाढ़ छथि। हनुमान जी दिस हमर रक्षा केना हैत, हमर रक्षा केना हैत। हनुमान जी कहलखिन रावण हमर बात को सुनू, अहाँ जे संपूर्ण त्रिलोकी के निर्माण केने छथि, जे सभक रक्षक छिया, जे बामन रूप धारण कऽ के बाली राजा बलि के संपत्ति के छीन लेलखिन, जे भगवान नरसिंह रूप धारण कऽ के हिरण कश्यप के छाती के उदारि देलखिन, बाराह रूप धारण कऽ के हिरण्याक्ष के उद्धार केलथि, जिनकर पत्नी धर्म पत्नी के हरण कऽ के अहाँ लेलियै, जे भगवान राजा राम जनक जी महाराज के दरबार में धनुष के तोड़ि देलखिन, बाली त्रिसरा खरदूषण के वध करे वाला, वह भगवान के हम दूत छी। जाके बल लवलेश ते जिते हूँ चराचर झारी, तासु दूत मैं जा करी हरि आने हो प्रिय नारी। हे रावण, अहाँके हम बुझा रहल छी, अहाँ हुनका से बैर नहि करू, जानकी जी के सौंप दियौन। भगवान तऽ प्रणत पाल छथि, प्रणत मने भगत के रक्षक, शरण में जे आबि जाइ छथिन हुनकर नाम छनि प्रणत पाल, मने रक्षा करने वाला। प्रणत पाल रघुनायक करुणा सिंधु खरारी, गए शरण प्रभु राखी है तब अपराध बिसार। अहाँके सब अपराध के बिसरि जेता, लेकिन मूर्ख हृदय न चेत जौ गुरु मिले बिरंची सम। मूर्ख के बुझायत, बहुत ज्ञान देलखिन, लेकिन रावण उल्टे मारे के लेल दौड़लनि, विभीषण जी रक्षा केलखिन। ई दूत छिया, दूत के वध केनाइ नीति विरुद्ध है। हनुमान जी के अचानक मोन पड़लनि, अरे राम हम तऽ बिसरिए गेलियै, हम तऽ ध्याने न दिलियै, हम एकरे बहिन के नाक कान कटने रहथिन लक्ष्मण जी, आ कहीं यदि हमरो नाक कान काटि के पठा दिया जुलूम भऽ जायत। हनुमान जी की केलनि तऽ अपन नांगेर के पकड़ि के ओकरा चुम्मा लेबऽ लगलखिन बार बार, अनेरो नांगेर लग आँखि के नोर पोछै छथि, चुम्मा लै छथिन। रावण बुझि गेल एकरा लगे नांगेर से बेसी प्रेम छै, अब आइ जे नाक ताक झेपथिन तऽ नाक काटि दितै। नांगेर छुबल सोचै छै जे नांगेर जे काटियो देतै पाछू से, पाछू के देखै, पाछू के देख। रावण कहलखिन एकर कपि के ममता पूछ पर, एकरा बड़ा ममत्व छै नांगेर से, आगि लगा है नांगेर। सेना पूछल के कना लगेबे आगि? कहलकै तेल घी जे हेतो कपड़ा हेतो लपेट दही। केहन बुधियार रहे लंका के सेना सब, देखियो। रहान नगर बसन घृत तेला, रहान नगर बसन घृत तेला। कहू जतऽ मटिया तेल से काज होइते ओतऽ घी दे के कोन काज रहे ज्योतिषी जी? लेकिन बुझि तऽ रहे ने, घी झोंकि देलकै। रहान नगर बसन घृत तेला, रहान नगर बसन घृत तेला। बाढ़ी पूछ कीन कपि खेला, बाढ़ी पूछ कीन कपि खेला। पावक जरत देखी हनुमंता, पावक जरत देख हनुमंता। भयउ परम लघु रूप तुरंता, भयउ परम लघु रूप तुरंता। बाजहि ढोल देहि सब तारी, बाजहि ढोल देहि सब तारी। अगर फेरी पुनि पूछ बजारी, नगर फेरी पुनि पूछ बजारी। उलटी पलटी लंका सब जारी, उलटी पलटी लंका सब जारी। कूदी परा पुनि पुनि, कूदी परा पुनि सिंधु मजारी, कूदी परा पुनि सिंधु मजारी। उलटी पलटी लंका सब जारी। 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 उलटी पलटी लंका सब रहान नगर बसन सबटा कपड़ा जे रहे घर के से लपेट देलकै। भगवान हनुमान जी नागिर के बढ़ा देलखिन। एतऽ से लोक लोक ई तक नांगर बढ़ि रहल छै, बढ़ि रहल छै, लपटैत लपटैत बेचारा सब थाकि गेल। धोती कुर्ता साड़ी गंजी धोती जे रहे लंगोटी सब लपेट देलकै। आ जो कना के तऽ घी में बोरि बोरि के, आ जखन घी सैत गेलै तऽ गेलै रावण के पूछे लए, की करबै आब, घी तऽ सैत गेल। कहलकै रे मूर्खा, घी के कहलको लपटेलो तऽ खाय वाला रे, मटिया तेल दही। तहन मटिया तेल देलकै तऽ ओहो समाप्त भऽ गेलै। आ जाकि आगि लगेलकनि पूरा नगर घुमा के, अग्नि के देख के भगवान हनुमान जी छोट रूप धारण कऽ के अट्टालिका पर चढ़ के आगि लगबऽ लगलखिन। उलटी पलटी लंका सब जारी। एक क्षण में हरि प्रेरित ही अवसर चले मरुद 49, एकला में 49 पवन देवता बह लगलखिन, लंका जर कर राख भऽ गेलै। गोस्वामी बा कहै छथिन, साधु अवज्ञा करफल ऐसा, जरय नगर अनाथ कर जैसा। मैं गए, बाप रो, बहिन गए, भैया गो, कतऽ गेलै बाऊ साहब? एहि तरह सब चीज आ रहल छै। कियो रक्षा करा, बाबू हो बचाव, कियो बचबै वाला नहि। लोक के लगै छै जेना झमराज आबि गेलखिन। जारा नगर निमिष एक माही, एक विभीषण कर गृह नाही। विभीषण जी के घर के नहीं जरेलखिन। समुद्र में आबि के नांगेर के मिझेलथि। आब मन में चिंता है छन कहीं जानकी जी ने जर गेल है, ई की के लिए हम मूर्छित भऽ गेलखिन। आँखि से नोर बहा लगलनि, से जे नांगेर पकड़ि के आँखिक नोर पोछऽ लगलखिन तऽ एकोटा रोइयाँ जरल नहि रहै। हनुमान जी सोचै छथिन जकर एकोटा रोइयाँ नहि जरल हेतै, जहन हमर रोइयाँ नहि जरल जानकी जी जरि जेथिन। आ जानकी जी जखन देखलखिन हनुमान जी लंका में आगि लगा रहल छथि, जानकी जी अग्नि देवता से प्रार्थना करी, यद्यस्ति पति शुश्रूषा यद्यस्ति चरितम तपः यदि वा त्वेक पत्नी त्वम शीतो भव हनुमतः। हे अग्नि देवता, यदि हम एक पति व्रत धारण केने छी, यदि हम पतिव्रता छी, यदि हम सदैव राम जी के दासी बन के सदैव उनकर सेवा करे वाली छी, मन कम क्रम वचन से हनुमान जी के रोइयो नहीं चढ़े, शीतल भ जाए, हनुमान जी क्या किछु हेतै। आबि गेलखिन जानकी जी लग, माँ जहिना रघुनंदन सरकार देलखिन निशानी तहिना अहूँ दियौ एकटा निशानी। तुरंत चूड़ामणि उतारि के देलखिन। हनुमान जी लऽ के जानकी जी के भरोस दैत जानकी जी कहै छथिन जाके कहबनि हमरा दिस प्रणाम, कहबनि जे दीन दयाल बिरद संभारी हरहु नाथ मम संकट भारी। जीवन में केहनो संकट हुआ, एहि दोहा के एहि चौपाई के जे पाठ करै छथि, दीन दयालु विरद सम भारी हरहु नाथ मम संकट भारी, उनकर केहनो संकट हो दूर भऽ जाइ छै। हनुमान जी आबि गेलखिन एहि पार, सब गोटे मधुबन में जाके मौध फल फूल खेलैत सबके पता चललनि। सुग्रीवती प्रसन्न भेलखिन हैं, हनुमान जी के देख के भगवान हृदय से लगा लेलखिन, हनुमान अहाँके ऋण सम ऋण नहि भऽ सकै छै, अहाँ प्राण के समान छी हमरा। हनुमान जी के नेत्र से अश्रुधारा बह लगलनि, कहलखिन हे नाथ, नाम पाहरू दिवस निसी ध्यान तुम्हार कपाट, लोचन पद निज जरंत्रित जाहि प्राण के ही बाट। जानकी जी कना के रहै छथि से हमही बुझै छियै, चलू सरकार जल्दी, अविलंब के ही कारण की जाय। सब गोटे विदा भेलखिन हैं, समुद्र के तट पर मेलखिन हैं। इमर विभीषण जी महाराज जाके रावण के बुझबऽ लगलखिन हैं, हे भैया जो आपन चाहे कल्याणा, सुजस्य सुमति शुभ गति सुख नाना, सो पर नारी लीलार गोसाई, तजो चौथ के चंद की नाई। यदि कल्याण चाही छी तो पर स्त्री पर से ध्यान हटा लिया। पर स्त्री पर ध्यान देनाइ केहन पाप छियै, तो जना चौठ तीत के चंद्रमा के देखनाइ पाप छियै। चौठ तीत के हम चौरचन करै छियै ने, चौरचन किया करै छियै? जे कलंक नहीं लागे, नहीं तो चंद्रमा के यदि चौठ तीत के देख लेबै तो कलंक लगबे करत। ताहि दुआरे हे भैया, एहि संपूर्ण त्रिभुवन पर जकर शासन हेतै, यदि ओ परस्त्री के संग करय तऽ ओकर नाश भऽ जेतै। काम क्रोध मद लोभ नाथ नरक के पंथ, इन परिहरि रघुबीर ही भजहु भजही जेहि संत। भगवान के शरण में चलू, जतऽ सुमति छै तते संपित छै, आ जतऽ कुमति छै ततऽ विपत्ति छै। लेकिन रावण बात नहीं मानलखिन, चरण प्रहार कऽ के विभीषण जी के अपमानित कऽ देलखिन। विभीषण जी रावण के त्याग कऽ देलखिन। जखन हमर बाते नहि तखन तऽ रहि के की। वही भगवान के शरण में जाए जिनकर चरण पादुका भरत जी लऽ के चलि गेलखिन, वही भगवान के शरण में जाए जिनकर चरण केवट धो के पी लेलखिन। राम सत्य संकल्प प्रभु प्रजा काल बस, तोरी मैं रघुवीर शरण अव जाओ देह जनी। आबि गेलखिन राम जी के शरण में। सुग्रीव कहलखिन सरकार भेद हमार लेन सठ आवा, भेद लै के लेल आयल। भगवान कहलखिन सुग्रीव हमर प्रतिज्ञा है, सकृत दे प्रपन्नाय तवास्मीति च याचते अभयम सर्वभूतेभ्यो ददामि तद्व्रतम मम। हमरा शरण में जे आयत ओकरा अभयत्व देबै हम। कोटि विप्र बदला गही जाहू, आए शरण तजहु नहीं ताहू, सन्मुख हो ही जीव मोहि जब ही, जन्म कोटि अघ ना सही। भगवान के सामने में आबि गेलियन सब गोटे। भगवान के सामने बैसे धरि करोड़ों जन्मक पाप नष्ट भऽ जाइ छै, करोड़ों जन्म के भगवान ओकरा निर्मल बना दै छथिन। निर्मल मन जन सो मोहि पावा। यदि मन निर्मल नहीं हेतै तऽ भगवान लगमे जेतै किया, कथा सुनै लए जेतै किया यौ? यदि मन निर्मल नहीं हेतै तऽ केना लोग जेतै भगवान लग? ताहि दुआरे भगवान से जिनका प्रेम छनि वह वास्तविक में निर्मल छथि, बाकी सब मल सहित छथि। भगवान कहलखिन जग महु सखा निशाचर जेते लक्ष्मण हणै निमिष महते, ते अहाँ किया चिंता करै छी? अशोक जखन एलखिन विभीषण जी महाराज हाथ जोड़ के, नाथ दसानन कर में भ्राता, नाथ दसानन कर में भ्राता, निशिचर बंश से जन्म सुर त्राता, निश्चर वंश जन्म सुरदाता। नाथ दसानन कर में भ्राता। नाथ दसानन कर्म भ्राता। राधे। हे नाथ, हम तो दसानन के भाई छी। अच्छा, परिचय पिता से देबाक चाही कि भाई से? पिता समेत लीन निज नामू। नाम जखन कखनो लेबाक छै, लोग पूछै छै अहाँ किनकर बौआ छी, पहिले पिता के नाम पूछल जाइ छै, तखन पुत्र के नाम पूछल जाइ छै। इएह छी उचित। अब परिचयो पिते के संग देबाक चाही। हमर पिताजी के नाम फला छियनि, हमर नाम ई छी, एहि तरह। लेकिन विभीषण की कहै छथिन? नाथ दसानन करमय भ्राता, निशिचर वंश जन्म सुर त्राता। विभीषण जी एहि दुआरे कहि रहल छथिन ई बात कि कहीं बाद में पता लगतनि, ताहिसँ पहिले हम अपन अवगुण अपने कहि दिए। अपना एहिठमा की छै, घरमे जे नीक लोक रहत तकर परिचय दै छै लोक, खराब लोकके परिचय नहि दै छै, भले केओ अपन सगा संबंधी किया नहि हुए। लेकिन भगवान कहै छथिन जे कपट के त्याग कऽ कऽ हमरा लगमे निर्मल मंजन सो मही पावा। अवगुण जे कोनो है वो पहले जाके भगवान के सुना दियौ, सरकार हमरा में अवगुण है, वो अवगुण अहीं हटेबे, हमरा में अवगुण है। लेकिन हम की करै छियै? अवगुण के झाँपि देलहुँ, भगवान हम तऽ बड्ड नीक लोक छी, तखन किया एते कष्ट दऽ रहल छियै? हम तऽ अहाँके बड्ड अड़हुल फूल दै छी, पुरैनी के पात पर में 5 ठाम चीनी के प्रसाद दै छी अहाँके, तखन किया हमरा एना? भगवान कहलखिन हम तोरा चिन्है छियै, हम ही निर्माण केने छियै, तू हमरे आबि कऽ कहबह? भगवान से अवगुण जाके कहियो। तैं सूरदास जी कहै छथिन, प्रभु जी मेरो अवगुण चित न धरो, समदर्शी प्रभु नाम तिहारो, समदर्शी प्रभु नाम तिहारो, अवगुण चित न धरो, अपने पन ही धरो प्रभु जी मेरे अवगुण चित न, अवगुण चित न धरो। अवगुण के याद नहीं रखियो सरकार। आ ताहि दुआरे समस्त संत ऋषि मुनि महात्मा जाके भगवान लग में इएह कहै छथिन, हम पापी छी, पापी छी। हम अहाँ की कहै छियै? हमरा सनक धोल के। ताहि दुआरे भगवान से बड़ा प्रेम पूर्वक दंडवत करे। श्रवण सुजस सुनि आए हो प्रभु भंजन भव भीर, त्राहि त्राहि आरति हरण शरण सुखद रघुवीर। भगवान हृदय से लगा लेलखिन, कुशल क्षेम पुछलखिन, कहलखिन भने आबि गेलहुँ अहाँ हमरा लगमे। आब एकटा बात हम अहाँ सबसँ पूछै छी, कथा तऽ सुनते छियै, विभीषण जी के भेदिया किया कहै छनि लोक? एकर मतलब जे अधर्म करे तकर पक्ष ली, सएह ने? रावण एकटा पाप केने रहे? रावण एकेटा जानकी जी के हरण नहि केने रहनि, ओ करोड़ों जानकी जी के हरण केने रहनि। करोड़ों जानकी मने करोड़ों स्त्री। अपना पुतोह नलकुवर मणिग्रीव के पत्नी मेनका तक के नहि छोड़लकनि। नलकुवर मणिग्रीव के जे पत्नी छथिन हुनको नहि छोड़, रंभा के नहि छोड़लकै, जबरदस्ती बलात्कार केलखिन रावण ओकरा संगे। वएह श्राप देने रहथिन नलकुवर मणिग्रीव जे एजका बाद अगर कोनो भी स्त्री के संग जबरदस्ती करबै तऽ माथा टुकड़ा टुकड़ा हो जाता। आइ काल्हि रावण के भगत सब भऽ गेलखिन बहुत रास, बड़ा जस गुणगान सब होइत रहै छै फेसबुक पर मे। रावण ब्राह्मण कुल में जन्म लेलखिन तकर मतलब अहाँके फॉलोअर्स भऽ गेलियनि हुनकर। हाँ, बेटा के नाम राखू रावण, तखन बर के सेहो नाम राखि दियौ रावण, यदि अहाँ हुनकर फॉलोअर्स छी तऽ। रावण विद्वान रहे, ज्ञानी रहे, लेकिन एकर मतलब ई नहि जे हमर ओ आदर्श छलाह, हुनकर आदर्श पथ पर चलब से बात नहि छै। आदर्श विभीषण जी के रास्ता पर लोग के चलबाक चाही, कियाकि विभीषण जी धर्म के पक्षधर भेलखिन। अगर विभीषण जी राम लग में नहीं जेथिन तो लंका के जनता मारल जेते। लंका के जनता के बचेलखिन, बचेलखिन ओ के लंका के जनता के की दोख रहे? ताहि दुआरे ई जे दोहा बना देलकै लोग कहावत, घर के भेदी लंका, ई सब बात नहि छै, ई सब गलत छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। भगवान कहलखिन बल करू भास भास नरक कर त्राता दुष्ट संग जनि देहु विधाता भने हाँ आबि गेलो। विभीषण जी महाराज के हृदय से लगा के लंका के राज्य दऽ देलखिन। विभीषण जी के परामर्श पर समुद्र से भगवान विनती प्रार्थना करै छथिन, लेकिन समुद्र विनती नहीं मानलकनि। विनय न मानत जलधि जरा गए 3 दिन बीत, बोले राम सकोप तब भय बिनु होय न प्रीत। लक्ष्मण बाण लो, बाण इनक अद्य त्वं त्वाम शोषिष्यामि सपात सौपातालम महार्णव परम तीरम गमिष्यन्ति पदभीरेव प्लंगवा। हे समुद्र, हमर बात अहाँ नहीं मानलो, अहाँ के पाताल सहित अहाँ के हम सोइख लेब। हम अग्निबाण के संधान कऽ देलखिन। समुद्र हाथ जोड़ैत आबि गेलनि, सरकार सरकार, हम तऽ मूढ़ मति छी, जड़ छी, ढोल गवार शूद्र पशु नाड़ी सकल ताड़ना के अधिकारी। ताड़ना मने पिटनाइ नहि, एहो पर बड़ विवाद भेल छलै यूट्यूब पर में, फेसबुक पर में। जे रामचरित मानस में जानकी जी के इज्जत बचबै के लेल भगवान समुद्र पर पुल बना रहल छथिन, ओहिमे नारी के अपमान हेतै? जाहिमे कौशल्या के एते प्रशंसा, कैकेयी के एते प्रशंसा, सुमित्रा के प्रशंसा, तथा नारी के अपमान हेतै यौ? पहिलुक बात ई छै जे कोन बात के कहि रहल छै ताहि पर विचार करियौ। समुद्र कहि रहल छथिन भगवान से, ई ढोल गवार शूद्र पशु नारी सकल ताड़ना के अधिकारी, यदि कहि रहल छथिन तऽ गलत की कहि रहल छथिन? संस्कृत में एकटा श्लोक सुना रहल छी अहाँके। लालने बह बह दोसा ताडने बह बह गुणा। लालन आ ताडन शब्द जे छियै ई संस्कृत शब्द छियै। ताडयति ताडयतः ताडयन्ति धातु रूप। ताडयति मने शिक्षा देता है। राम सीताम ताडयति, अर्थ की भेलै राम जी सीता के शिक्षा दऽ रहल छथिन। बात बुझि रहल छियै? अच्छा, ई तबला जे छै तऽ हमरा जे केओ दऽ दिया तऽ बजायल है, कियाकि ई जे बजा रहल छथिन से गुरु के शिक्षा लऽ के, तखन ने गुरु से बिना शिक्षा के ढोल पीटल फोड़ल जरूर हैत, हमरा मारि देबै बीचे में भाला। बेंजो भले नहीं बजायल हैत लेकिन तार तो तोड़ल हैत, प्लसे मारि देबै। के ढोल बिना सीखने क्यों नहीं बजा सके है। ताड़यति, ताड़न के अधिकारी, ये सब शिक्षा के अधिकारी हैं। नीचा में लिखल की ना ना, ये सब शिक्षा के गवार व्यक्ति जे छै, अनपढ़ जे छै, ओकरा जे अहाँ शिक्षा नहि देबै तऽ ओ ज्ञानी हेतै? और हरेक व्यक्ति गवारे होइ छै दुनिया में। शिक्षाक रंग जखन चढ़ायल जाइ छै तखन ओ व्यक्ति शिक्षित होइ छै। गवार। अच्छा, पशु, पशु के जखन ट्रेनिंग देबै तखन ने खेत में जोततै ठीक से। जानवरों के ट्रेनिंग देबऽ पड़ै छै। पहिले से ट्रेंड जे बरद छै तकरा संगे ओकर पालो दऽ के जोतऽ पड़ै छै। एकटा ट्रेंड, एकटा अनट्रेंड, आ जाकि ओ ट्रेंड के संगे जाकि एक कट्ठा जोतलकै तऽ ट्रेंड भऽ गेलै। और और एते सातर पर सीख जाइ छै ओ। जानवरों के शिक्षा देबाक छै। जानवरों गर्दन में डोरी देल जाइ छै, ओकरा शिक्षा देल जाइ छै, एना के खो देख, तैयो उधेस देतो बार बार। जे शूद्र व्यक्ति छै, चतुर्थ वर्णक व्यक्ति, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य, ई जे तीन टा जाति छथिन तिनका तऽ ज्ञान प्राप्त भऽ जाइ छनि उपनयन द्वारा, वेदारंभ द्वारा, समावर्तन द्वारा, चूड़ाकरण द्वारा। चतुर्थ वर्ण के कतऽ से ज्ञान हेतै से हमरा कहू तऽ। यदि चतुर्थ वर्ण शूद्र के शिक्षा नहि भेटतै तऽ समाज में आगू बढ़तै? अपना सब एहिठमा कहै छै शूद्र के पाछू कऽ देलकौ, तऽ भीमराव अम्बेडकर केना संविधान लिख देलखिन यौ? एपीजे अब्दुल कलाम केना राष्ट्रपति बनि गेलखिन यौ? केना बनि गेलखिन, हमरा कहू तऽ कनी। सरदार वल्लभ भाई पटेल कोन जाइत रहथिन पता है? कुर्मी। केना लौह पुरुष भऽ गेलखिन? देश के पहिलुक गृह मंत्री केना भऽ गेलखिन से हमरा कहू तऽ। बात बुझि रहल छियै? और यदि देश स्त्री के अपमान करते तऽ सरोजनी नायडू के किया शिक्षा मंत्री पहिलुक बेर केना बना देलखिन? स्वर कोकिला सामान्य बात छै? प्रतिभा पाटिल केना राष्ट्रपति बनि गेलखिन? और अखन यदि शूद्र के अपमान होइत रहितै तऽ द्रौपदी मुर्मू जी के केना राष्ट्रपति बना देल गेलनि से हमरा कहू। आदिवासी समुदाय से ई बात चतुर्थ वर्णक लोक किया नहि बुझि रहल छै बात के? अखन अखन जे अहाँके राजा राजगद्दी पर बैसल छथि, होइ छै कि जे मोदी जी ब्राह्मणे छी। ओ जे चानन तानन कहली मंदिर में चलि जाइ छथिन तऽ लोक कहै छै महात्मा के पार्टी वाला लोक छी, हमरा वोट नहि दै। ई कान खोल के सुनियो, आदिवासी महिला के राष्ट्रपति पद पर विभूषित केलखिन। ओ बात बुझि रहल छियै? ताली बजा दियौ एहन शासक के लेल एक बेर। ई सामान्य बात नहीं छै महाराज। राम राज्य के परिकल्पना, राम मंदिर क्यों बनबा चाहे छलै हँ, सबके वोटे के डर छै। 370 के क्यों हटा सकै छलै की? काश्मीर में की होइत रहे से बुझल? टीवीओ तीवीओ देखै छी कहियो खाली हरि बोल हरि बोल, कहियो काल ओहो सब देख ली। हरेक जाति के प्रति हुनकर नजरिया उत्तम छै। ई कोरोना टाइम में एतेक एतेक अन्न देने, एतेक रुपया देने कोन सरकार में रहे? आ झूठे के कहि देलकै 8000 के रुपया भेटतौ, भेट गेलनि रुपया, सेहनता पुरि गेल हेतै। राहुल गांधी जी कहलखिन 8000 के रुपया देब, ओहि चक्कर में प्राते भने से फॉर्म लऽ के चलि गेलै सबटा। कहलकै हमसब तऽ यहाँ पर में तऽ वोटे देने रही। सबके टनाटन टनाटन घंटी बाजे, सब वापस। एहि चक्कर में नहीं जाओ जे केओ लोभ प्रलोभ दऽ रहल है अहाँके। अपनो सोचियो जे समाज के लेल के हितकारक छै। आइ देखलियनि डीलर साहब बटैत रहथिन। ई की छियै भाई? कोरोना टाइम में चालू भेलै, चालुए छै, छै कि नहीं चालू एहि मात्रा में? ताहि दुआरे हमेशा उचित और अनुचित के विचार कऽ के कोनो भी चीज फेसबुक पर में देबाक चाही। नारी के जतेक शिक्षा भेटलै हैं अखन वर्तमान समय में, ओते शिक्षा भेटै छलै हैं? अहीं कहियो अपना मोन से, नारी के ढंग से शिक्षा होइ छलै हैं? 25,000 50,000 रुपया इंटर ग्रेजुएशन पास केला पर भेटै छलै हैं? देखाउ तऽ हमरा कनि अहाँ, आइसँ 20 वर्ष पहिले नारी के शिक्षा की रहै? हमरा सबके मोन है, हमहूँ सब जाइ छलहुँ स्कूल पढ़ै लए, अठमा मे पढ़ैत पढ़ैत बियाह भऽ जाइ छलै। हमर संगी सब, हम जे मैट्रिक में रही तऽ हमर गाम के बहुत लड़की सब आ सबके बियाह दान भऽ गेलै, आ ओहि बेटा सबके हम कुंडली बना रहल छी, हम छी ओहिना के ओहिना। हमर संगी सबके बौआ सब 15 साल के भऽ गेलै, 16 साल के भऽ गेलै। जै शिक्षा कमजोर रहे तै ने विवाह लोग करा दै छलै। आइ अहाँ करा सकै छी अपना बेटी के जबरदस्ती विवाह? मेडिकल, डॉक्टरी, इंजीनियरिंग, पायलट बनि कऽ की नहि कऽ रहल छै बेटी, हमरा से देखाओ। तखन अनेरो नेता सब अपना आपके टीवी पर में फेमस करे के लेल किछु ने किछु दऽ दै छै टॉपिक, अपन भऽ गेलै, वायरल भऽ गेलै। एहि बात पर ध्यान नहि देबाक छै कखनो, ई देखबाक छै अपना बुद्धि विवेक से हमर हितकारी के है। ई बात कहि रहल छथिन के समुद्र कहि रहल छथिन सकल ताड़ना के अधिकारी। ई सब बिना शिक्षा के नहीं बुझि सकै छथिन। अहाँ हमरा शिक्षा देलहुँ, हमर बुद्धि खुजि गेल। भगवान कहलखिन हम रास्ता दिया हमरा। कहलखिन सरकार अहाँके दल में नल और नील नाम के दूटा बानर छथि, लड़कपन में हुनका श्राप भेट गेल रहनि, लेकिन आइ अहाँके ओ काज दऽ देत। अयम सौम्य नलो नाम तनयो विश्वकर्मण, विश्वकर्मा जी के बेटा नल और अग्नि के बेटा नील, ये दोनों गोटे अहाँके सहायता करते। आशीर्वाद छनि हुनका, जे पाथर के पानि में रखथिन ओ अलगि जेतै। ओ बच्चा में की करै छलखिन, महात्मा सबके शालिग्राम चोरा के बाबजिया सबके पानि में फेंक दै छलखिन। आ महात्मा जी सब की करते, एक दिन श्राप दऽ देलखिन जे फेंकबी से अलगि जेतै। अब शालिग्राम अलगल रहै छलखिन, आनि लै छलथि अपन। कहलखिन ओ श्राप आइ वरदान के काज करते सरकार। भगवान कहलखिन ई बाण की करबै हम? कहलखिन उत्तर तट पर में निवासी सब जे छथि बड़ा अभक्ष भोजन करै छथि, अपवित्र करै छथि, समुद्र के चला दियौ। अखनो ओतऽ मरुभूमि छै, भगवान जतऽ बाण चला देलखिन समुद्र के उत्तर दिशा में। आब तऽ भगवान बड़ा प्रेम पूर्वक समस्त बानर सेना के बजेलखिन है। जामवंत जी महाराज नल नील कनलखिन है, राम चरण पंकज उर्धरहु कौतुक एक भालु कपि करहु। 5 दिन में बानरी सेना ओ सुंदर पुल के निर्माण कऽ देलकै महाराज। 5 दिन 5 राति में तैयार भऽ गेलै। पुल बनलै केना, सीधा नहि बनलै, एहि स्टाइलमे बनलै पुल, एहि हिसाबसँ एंगल कऽ कऽ, टेढ़ टेढ़ कऽ कऽ, एहि जगहसँ ओतऽ, फेर ओहि जगहसँ ओतऽ, फेर ओहि जगहसँ ओतऽ। एहि तरह समुद्र पर मे सेतुके निर्माण कयल गेलै। भगवान रामेश्वरम के स्थापना केलथि। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। शिव समान मोहि प्रिय नहीं दूजा, लिंग थाप विधिवत करी पूजा। जे रामेश्वरम के जल अंत गंगोत्री से जल चढ़ेत है, गंगा जल, सायुज मुक्ति उनका प्राप्त हेतनि। रामेश्वरम के स्थापना कऽ देलखिन। समुद्र पर पुल के निर्माण भऽ गेलै। ओकर नाम राखल गेलै नल सेतु। की राखल गेलै? वाल्मीकि रामायण में देखियौ, नाम राखल गेलै नल सेतु। एहि दुनिया में मजदूर काज करै छै, मजदूरक नाम नहि रहै छै पर गांधी सेतु, मोदी सेतु, अटल सेतु। अटल जी एकोटा ईटा नहि देलखिन। हम एकटा बात कहै छी हम, लेकिन नाम ककर रहै छै? नेता सबके। नेता अपन नाम लिखा दै छै, हम ई रोड बनेलहुँ। अपन बाबूजी के पाय रहै की ई जनते के पाय तो अहाँ दऽ रहल छियै, लेकिन नाम रहते स्वर्ण अक्षर में। लेकिन राम जी जखन शिलापट लिखलखिन तो ओहिमे लिखल गेलै नल सेतु, लेकिन बानरी सेना ओकरा राम सेतु के नाम से घोषणा कऽ देलखिन। तऽ जे सेतुबंध रामेश्वरम के दर्शन करै छथि, ओहो व्यक्ति परम पवित्र भऽ जाइ छथि। और ई जखन वर्तमान सरकार अखन केंद्र में, एहिसँ पहिले जे सरकार रहे, ओकर प्रयास रहे जे ओहि समुद्र पर ओहि सेतु के तोड़ि देल जाय, राम जी के अस्तित्व के समाप्त कऽ देल जाय। ई सामान्य बात नहीं छै। भगवा जरूरी छै ओ, कखनो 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 हल्ला करैत रहियो भगवा के लेल, ई जरूरी छै। बोली प्रेम सत्य सनातन धर्म की जय हो। सत्य सनातन धर्म की जय हो। हिंदू एकता संघ की जय हो। हिंदू एकता संघ की जय हो। सत्य सनातन धर्म की जय हो। भारत माता की, भारत माता की जय हो। हेबाक चाही। रावण के जखन पता चलन, रावण बड़ा बेचैनी भऽ गेलै। सीता राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम। बस 10 मिनट और दियो सब गोटे। राम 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 सीता राम राम। सीता राम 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 सीता राम। सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम सीता राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम। राधे श्याम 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 राधे श्याम श्याम सीता राम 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 सीता राम राम सीता राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम सीता राम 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 सीता राम राम राम। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। बांध्यो बन निधि नीर निधि जलधि सिंध बारिश, सत्य तोय निधि कंपति उदधि पयोधि नदी। एतऽ रावण विलाप करै छथि, सेतु के निर्माण समुद्र पर, सेतु को बांध दिया, समुद्र को बांध दिया। रावण के एकटा और श्राप रहे। रावण के 10टा मुंह भले रहे लेकिन मुंह बजै छलै एकेटा, 9टा मुंह बंदे रहै छलै, क्रिया एकेटा मुंह से होइ छलै। लेकिन ओकरा श्राप रहे जे जाहि दिन 10 मुंह एके बेर एक संगे बाजि देतै, मानू ओकर प्राण जायके समय निकट भऽ जेतै। एके बेर 10 मुंह से समुद्र के 10 प्रकार के जे नाम छनि, 10टा पर्यायवाची नाम समुद्र के एके बेर ओकरा मुंह से निकलि गेलै। वन निधि, नीर निधि, जलधि, उदधि, सिंधु, बारिश, तोय निधि, कंपति, पयोधि, नदीस पर पुल बांध दिया। मंदोदरी देखलखिन, मंदोदरी के बड़ा कष्ट भेलनि, आबि के चरण पकड़ के बुझबऽ लगलखिन हेँ जे मधुकैटव के संहार केलखिन वएह भगवान राम छिया। अखिल जगत के स्वामिनी लक्ष्मी जी हुनकर अर्धांगिनी छथिन जानकी जी। हुनका चरण में जाके जानकी जी के सौंप दियौ ने अपन बेटा मेघनाथ के राज्य दऽ के चलू जंगल भजन करे के लिए। लेकिन रावण ई बात के नहीं मानलखिन। रात्रि में जाके सबसे उच्च मकान पर जाके ऊपर शिखर पर जाके महाराज अखाड़ा नृत्य देखऽ लगलथि। अखाड़ा पर में जाके रंगशाला में जाके नृत्य अप्सरा सब करऽ लगले। ओहि काल में जे कर्णफूल मंदोदरी के रहन से चमके और ओकर जे छत्र रहे करिका से भगवान के लगलनि जेना कि लगे दक्षिण उत्तर दक्षिण दिशा में शायद लगे है मेघ लागल छै, बारिश होय वाला छै। भगवान कहलखिन लगे मेघ लगे वाला है, सब गोटे नीचा भऽ जाओ। कहलखिन सरकारी मेघ नहीं लागल छै, रावण के मेघडम्बर छियै और ई बिजलोका है चमकै से मंदोदरी के कर्णफूल छियै। भगवान एकटा सीख तोड़ि के फेंक देलखिन, ओ कानक कर्णफूल टूटि गेलै, मुकुट खसि पड़लै, छत्र कटि के खसि पड़लै। मंदोदरी कहै छनि बार बार छत्र कटनाइ नीक बात नहि छियै। रावण कहलखिन जकर गर्दन कटलै तखन नीक भेलै, तऽ छत्र कटलै तऽ कोन खाली खराब खराब बात, चिंता क्या करै छी, अहाँ स्त्री छी। प्रातः काल भगवान जामवंत जी से कहै छथिन जे पहिले शांति के प्रस्तावना रावण के देल जाय, आगू से मारि नहि करब, अखनो यदि जानकी जी दऽ देत तऽ हम वापस चलि जायब। जामवंत जी कहलखिन सरकार अहीं कहू ककरा पठायल जाय, के जा सकैए? कहलखिन अंगद के पठाओ। अंगद जी के देल गेलनि भार। बाली तनय बुद्धि बल गुण धामा, लंका जाहु तात मम कामा। आ जाहि प्रकारे से हित हुए वो काज करो। अंगद जे गेलखिन तऽ हनुमान जी तऽ पहिले रास्ता बना देने रहथिन लंका में, जे अबै से दंडवत प्रणाम करऽ लगलै। आबि गेलो फेरो उजाड़े के लेल। रावण के दूटा बेटा कबड्डी खेलाइत रहे, बतकही भऽ गेलनि, रगड़ि देलखिन ओते, मारलखिन दुए लाते में दुनूटा चलि गेलै जमपुरी। आब तऽ और रास्ता सब दऽ देलकनि। भयो कोलाहर नगर मझारी, आवा कभी लंका जे जारी। लगे फेर से जरबै लए आबि गेलो लंका के रास्ता देखा सरकार, इम्हर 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 से जाइ छै रास्ता सभा में, इम्हर इम्हर कहीं नगर दिस नहीं होबो। सभा में जाके रावण के उपदेश केलखिन। रावण कहलखिन अहाँके चिन्है नहि छियै, ओ नाम की भेल अहाँके? अंगद सरकार। पिताजी के नाम बाली। अच्छा अच्छा, बाली कुशल छथि ने? ठीक ठाक, हमर मित्र छला ओ। मित्रक बेटा भऽ कऽ शत्रु के दलमे, हमरा दलमे आबि जाउ। आ पिताजी के हालचाल कहू, बढ़िया छथि कि नहि? बुझल सबटा छै रावण के, लेकिन अपना पक्ष में करे दुआरे अंगद कहलखिन केहन छथि नहि छथि से 10 दिन का बाद अहाँके अपने पता चलि जायत। जखन अहाँ जमपुरी जायब तऽ हमर पिताजी से पूछि लेबनि जे की हाल चाल। जहिना हुनकर हाल भेलनि तहिना अहूँके हाल हैत। रावण कहलकै अंगद हम रावण छी, रावण जे एक भुजा से हिमालय के उठबै वाला रावण, चंद्रहास के उठबै वाला रावण, संपूर्ण विश्व पर विजय प्राप्त करे वाला रावण, चलत दशानन डोलत अवनी। अंगद कहलखिन हमहूँ चिन्है छी अहाँ केहन रावण छी, हमर पिताजी 6 महीना तक कांख में दबने रहे, याद है? कतेक अनुनय विनय केलियनि तखन जाके पुलस्त जी के कहला पर हमर पिताजी छोड़ने रहे। रावण के बड तामस उठले, ए तोरा दल में के वीर छौ, सबटा बुढ़बे पार्टी छौ। अंगद के बड़ा खराब लगलै। अंगद कहलखिन रावण एहि सभा के बीच में हम अपन पैर के जमा दै छी, हमर पैर के यदि अहाँके सभा के एकोटा वीर उठा दे या सब मिल के उठा दे, अहाँके वचन दै छी जानकी जी के छोड़ि के रामजी चलि जेता। ककरा बल पर मे अंगद एहन चुनौती दऽ देलखिन यौ, एहन बाजी लगा लेलथि राम जी के नाम के बल पर मे। समुझी राम प्रताप कपि कोपा। सोचै छथिन अंगद जे भगवान हमरा अपना बल पर मे हमरा एतऽ पठेलथि शत्रु के बीच मे, तो भगवान हमरा छोड़ि देथिन? जमा देलखिन सभा के बीच मे बड़का बड़का वीर योद्धा सब, सब आबि कऽ कोटिन मेघनाद समा सुभट उठे हरसाय, झपटहि टरेन कपि चरण पुनि बैठहि सिरनाय। मेघनाथ के समान अतुलित योद्धा सब आबि कुटबै के प्रयास करै छथिन, मुँहे भरे खसै छथि सब, सब महाराज परास्त भऽ गेलै। अंत मे रावण अंगद कहलखिन अहाँके तऽ नहि कहने रहियै। एकर मतलब ई नहि जे रावण उठा लेथिन। रावण मित्र रहथिन बाली के, पिता के जे मित्र होइ छथिन पिते के समान होइ छथिन, हुनका से चरण छुएनाइ नीक बात नहि छै। कहलखिन अहाँके नहि कहने रही, अखनो कहै छी अहाँके यदि चरण पकड़बाक है तऽ हमर स्वामी के चरण पकड़ू। जगदात्मा राम प्राणपति रामा, तासु विमुख कहीं लह विश्रामा, उमा राम की भ्रकुटी विलासा, होय विश्व पुनि पावे नासा। लेकिन रावण नहीं बुझलखिन। अंगद कहलखिन सरकार बुझे वाला लोक नहीं छथि। आब तऽ महाराज भयंकर युद्ध प्रारंभ भऽ गेलै। जयति राम जय लक्ष्मण जय कपीस सुग्रीव, गरजहि सिंहनाद कपि भालु महाबल शिव। लंका भयं कोलाहल भारी, लंका में अट्टालिका पर बानर सब भालू सब चढ़ि जाइ छथिन, अट्टालिका के तोड़ि तोड़ि के खसबऽ लगै छथिन। आ जे केओ ओहि काल में अबै छनि, आए कीस काल के प्रेरे, तोमर मुदगर परशु प्रचंडा, शूल कृपान परिधि खंडा। भयंकर भयंकर अस्त्र शस्त्र लेने नाना युद्ध सर चाप धर जातु धान बलबीर सब चढ़ि जाइ छथिन, मारैत मारैत अधमरुद कऽ दै छथिन राक्षस सेना सबके। बानर तऽ हाथे से ककरो नोचि के, ककरो दांत लऽ कऽ काटि के मारऽ लगा, ककरो थापरे से मारि दै छथिन, ककरो दांत काटि के मारि दै छथिन, ककरो नह लऽ कऽ नोचि के मारि दै छथिन। भयंकर कोलाहल भऽ गेलै महाराज। ई स्थिति भऽ गेलै लंका के। रावण के अपने युद्ध करे ला आबऽ पड़लनि। भयंकर काल रूप धारण कऽ गेलखिन। भगवान राम रावण के परास्त कऽ देलखिन रणभूमि, सबटा अस्त्र शस्त्र के काटि देलखिन। रावण निराश भऽ के आबि गेला लंका। माल्यवंत जी आबि कऽ बुझबऽ लगलखिन, बोला बचन नीत अति पावन, बोला बचन नीत अति पावन, सुनहु तात कछु मोर सिखावन, सुनहु तात राधे। वेद पुराण जासु जस गायो, वेद पुराण जासु गायो, राम विमुख काहु न सुख पायो, राम विमुख काहु न सुख पायो। मालवंत जी नाना छथिन, कहै छथिन हिरण्याक्ष भ्राता सहित मधुकैटव बलबाण, जेहि मारे सोई अवतरऊं कृपा सिंधु भगवान। हिरण्याक्ष हिरण कश्यप के मारे वाला, मधु और कैटव के मारे वाला भगवान राम नारायण छियत साक्षात, हुनका से बैर नहीं करू। रावण कहलखिन अगर अहाँ नाना नहीं रहितौं तऽ अहाँके हम बत्तीसी झाड़ि दैतौं। अखने अहाँ हमरा उपदेश करे लेलहुँ हँ, अहाँ हमर गुरु छी। बालवंत बुझि गेलखिन एकर नाश के समय आबि गेलै। जे अपना से पैघ के बात के नहीं बुझे, बुझियो ओकर समय नजदीक आबि गेल छै। रावण मेघनाथ के पटेलखिन। मेघनाथ महाज्ञानी महावीर, लक्ष्मण जी के संग भयंकर युद्ध भेलनि मेघनाथ के। लक्ष्मण मेघनाथ दो जोधा, भिरहि परस्पर करी अति क्रोधा, एक ही एक सकै नहीं जीती, निश्चर छल बल करहि अनीति। मेघनाथ के तो छल बल छै, लेकिन लक्ष्मण जी तो सत्यपूर्वक युद्ध कर रहल छथि। पीठ पाछा से वीर घातनी अस्त्र के संधान कऽ देलकै। लक्ष्मण जी के वीर घातनी शक्ति लागि गेलनि। लक्ष्मण जी खसि पड़लखिन तऽ मेघनाथ सोची उठा कऽ लऽ कऽ चलि जायब और अपना पिताजी के जाके दऽ देबै। जाके उठबै लए गेलखिन, लेकिन लक्ष्मण जी नहि उठलखिन। हनुमान जी कहलखिन, मेघनाथ, अखनो नहि चिन्हलियनि हिनका। अहाँके विवाह कतऽ भेलै पता है? शेषनाग के बेटी से विवाह छनि मेघनाथ के। शेषनाग के जे बेटी छथिन वएह छथिन पत्नी मेघनाथ। ई साक्षात शेषनाग छिया। सहस्रो धरती के उठबे वाला अहां से उठता? लेकिन हनुमान जी एक हाथ से उठा के बड़ा प्रेम से आनि लेलखिन, राम जी लगमे आबि कऽ रखलखिन। लक्ष्मण जी मूर्छित छथि। अब हिनकर मूर्छा केना टूटतनि? विभीषण कहलखिन, अगर वैद्यराज सुखेन आबि कऽ सुसेन दवाइ कऽ देथिन तऽ ठीक भऽ जेतै। राम कहलखिन, ओ तऽ डॉक्टर रावण के छिया। कहलखिन, नहि, ओ दयालु छथि। डॉक्टर के कोनो जाति नहि छै। डॉक्टर सबके लेल होइ छै, पंडित सबके लेल होइ छै, मजदूर सबके लेल, परोपकारी सबके लेल होइ छै। वैद्यराज सुखेन कहलखिन, हम नहि जायब, हमरा मारि देत रावण। हनुमान जी घरे उठेने आबि गेलखिन। आबि कऽ देखलखिन नारी। कहलखिन, यदि संजीवनी बूटी धौलागिरी पर्वत पर से 24 घंटा के भीतर आबि जाय, तखने हिनकर प्राण बचि सकै छै। हनुमान जी कहलखिन, हम जायब। विदा भेलथि। रावण कालनेमी के बजा कहलखिन जे जाओ, हनुमान जी के रास्ता रोकू। कहलखिन, हुनकर रास्ता के रोकि सकै छनि यौ? ई भऽ सकै जे हमरा वापस हम नहि आयब। हम अहाँके बात तऽ मानब, लेकिन वापस नहि आयब हम। हुनका रास्ता के रोकि सकैया? कालनेमी गेलखिन। माया द्वारा संजीवनी बूटी के रूप रंग पूरा धौलागिरी पर्वत पर प्रकट कऽ देलखिन। रास्ता में आश्रम के निर्माण कऽ के सीताराम सीताराम सीताराम। हनुमान जी देखलखिन, सोचलनि जे कनि विश्राम कऽ ली, महात्मा छथि तऽ कनि जल पी ली। देखियौ, कतौ जल नहि पीलखिन, लेकिन महात्मा के देखलखिन तऽ मोन भेलनि जे कनि एकरती। कालनेमी कहलखिन, जाओ, पहिले स्नान कऽ कऽ आउ, हमरा से मंत्र लऽ लिअ। मंत्र दऽ देब तऽ हम और बल आबि जायत। अबैत रहथिन, आबै काल में अयोध्या नगरी के ऊपर दऽ कऽ अबैत रहथिन। देखियौ, भरत जी महाराज के